आरती। श्री भागवत भगवत की है आरती, पापियों को पाप से है पार। ये मधुर बोल भव फंद कौन सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को। श्री राम यही घनश्याम यही, ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। हरि बोल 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 हरि हरि। श्री सदगुरुदेव भगवान की जय। हम कहलहुँ जे बेसी मौसम से हटा कऽ अनुकूल छै, एहिसँ कनि वृद्धि भेलै। हरि ओम। जगेन जग्यमय चन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरेवे त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि सदाकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ओम एष मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम श्री पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। राधे, जय श्री राधे श्याम राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे श्याम राधे। राधे, जय श्री राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे श्याम। ठीक है। राधे, जय श्री राधे श्याम राधे। हरि ओम तत्सत्। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यन्ताम वंदे श्री गुरु परंपरा। देयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपूतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्यान् रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन् पुण्यानिमान परम भागवतान् नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। श्री राम मैं सब जग जानी करहु प्रणाम जोरी जोग पानी। वर्णानामर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याव्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तमेश्वरम्। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। सीता रामगुणग्राम पुण्यारण्य बिहारिणो वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो। उलंघ सिंधु सलिलं सलीलं यशोकबहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। यत्र यत्र गुणात् कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षतान्तकम्। यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै अकाराय नमः शिवाय। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतस् चार्थे सुभिज्ञ स्वराट् तेने ब्रह्म हृदय आदिकवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारिं मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद बंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा श्री श्यामा। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा जय श्यामा। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे श्री राधे। जय राधे श्री राधे। हरि बोल। वृंदावन सम बन नहीं, नंद गाम सम गाम। ओहो वृंदावन सम बन नहीं, नंद गाम सम गाम। बंसी बट सम what नहीं, बंसी बट सम बट नहीं, कृष्ण नाम सम नाम। जय हो कृष्ण बंसी नाम, बट सम what नहीं, कृष्ण नाम सम नाम। राधा राधा रटत ही सब बाधा मिट जाए। ओहो राधा राधा श्यामा श्री श्यामा। जय श्यामा जय श्यामा श्यामा जय श्यामा जी श्यामा। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। जय राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण जय हो कृष्ण कृष्ण राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे। हरि बोल। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम रामा श्याम श्याम राधे राधे। राधे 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 राधे। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, जय हो। श्री गुरुदेव भगवान की, जय हो। सकल संत समाज की, जय हो। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की। जय हो। श्री कंकाली महारानी की जय हो। श्री हनुमान जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की, आज के आनंद की, श्री मिथिला धाम की, श्री अवधपुर धाम की, समस्त ब्रजमंडल धाम की, श्री वृंदावन धाम की, जय हो। अखंड भारत वर्ष की, सत्य सनातन धर्म की जय जय श्री राधे श्याम राम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय हो। राधे, जय श्री राधे राधे। राधे। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु। फर्स्ट बोलन करने का। भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करें। संपस्थित समस्त श्रोता वृंद जजमान परिवार सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करे। जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। मानव जीवन में एकेटा चीज दुर्लभ छै, ओकर नाम छै भगवान के कथा। और संसार में जे कोनो अहाँ चीज देख रहल छी ओ सब बहुत सुलभ छै, कनिए परिश्रम करियो प्राप्त भऽ जायत। लेकिन भगवान के कथा अपन परिश्रम से जीव के प्राप्त नहीं हुई छै। जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाई। भगवाने के जखन दया लगै छनि, कृपा करुणा होइ छनि, तखने जीव सत्संग के लाभ के प्राप्त करै छथि। रामचरितमानस में गोस्वामी बाबा बड़ा सुंदर पाती कहै छथिन, सत्संगति दुर्लभ संसारा, सत्संगति दुर्लभ संसारा, सत्संगति दुर्लभ संसारा, सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा, निमिष दंड भरी एक बारा, निमिष दंड भरी एको बारा, निमिष दंड भरी एक बारा, सत्संगति दुर्लभ संसार, सत्संगति दुर्लभ संसारा, सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा। राधे जय श्री राधे राधे जय श्री राधे श्याम राधे। सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा। अगर जीवन में एको बेर प्राप्त भ जाए तो हम अहाँ बड़भागी छी। एको बेर की एको मिनट के लेल भेटनाइ कठिन छै। एतेक एकर दुर्लभ महाराज वर्णन केलखिन सत्संग। सत्संग बड़ा दुर्लभ है। हनुमान जी महाराज जखन लंका में प्रवेश करै छथि तो मुख्य द्वार पर लंकनी नाम के राक्षसी भेट भेलखिन और वो कहै छथिन, तात स्वर्ग अपवर्ग सुख धरिय तुला एक अंग। तात स्वर्ग, हे तात, स्वर्ग और मोक्ष के जे सुख छै तकरा एक तराजू के पलड़ा पर रख दियो, बायां पलड़ा पर। धरी तुला एक अंग, तूल न ताहि मिल सकहि तही जो सुख लव सत्संग। और दोसर पलड़ा पर में लव एक क्षण के सत्संग जे पुण्य छै तकरा दोसर तराजू के पलड़ा, वएह पलड़ा पर में दोसर पलड़ा पर रख दियो और ओकरा जोखियो तो भारी भऽ जाइ छै। एतेक दुर्लभ महाराज सत्संगके फल छै। लेकिन तैयो लोकके इच्छा नहि होइ छै। एकर मतलब ई जैं दुर्लभ छै तैं लोकके प्राप्त नहि होइ छै, कियाकि अपन कपारमे लिखल नहि छै लोकके, घसल अठन्नी वाला बात छै। कपारमे अहाँके दुर्मति आयल छै लोकके, तारा गाछमे जाके रगड़ि लेने छै, विधाता जे लिखलखिन तकरो जाके मिटा दै छै। तऽ घसल अठन्नी वाला बात छै, तैं लोकके सत्संगमे नीक किया लगतै, कपार जरल छै लोक, नहि लोक कहै छै कपार जरल है। तऽ सत्संग ककरा प्राप्त होइ छै? तऽ जकर कपार ठीक रहै छै। भगवानके जखन कृपा करुणा जकरा पर मे बरसतै तऽ जकर पात्रता रहतै सएह ने समेट कऽ रखतै। तऽ दुनियामे लोकके मन बौआ रहल छै। मनुजी महाराज के 3 टा पुत्री के वंश के वर्णन सुखदेव भगवान राजा परीक्षित के सुनेलखिन है, जाहिमे ज्येष्ठ पुत्री देवहूति के विवाह करदम ऋषि से भेलनि, जाहिमे कपिल भगवान पुत्र बनि गेलखिन। दोसर पुत्री के नाम छनि आकुति। आकुति के विवाह रुचि नाम के प्रजापति से भेलनि, जाहिमे यज्ञ भगवान प्रकट भेलखिन। और तेसर बेटी के नाम छनि प्रसूति, जिनकर विवाह दक्ष प्रजापति से भेलनि। दक्ष प्रजापति ब्रह्मा जी के पुत्र छिया, ब्रह्मा जी के औंठा से हिनकर जन्म भेलै, अंगुष्ठ से। दक्ष प्रजापति अभिमानी छथि, हिनका 16 टा बेटी भेलनि, जाहिमे 13 टा पुत्री के विवाह धर्म धर्म से करेलथि। तो धर्म के पुत्र बनि के नर और नारायण प्रकट भेलथि। श्रीमद् भागवत के अनुसार इनका 2 पुत्र भेलनि नर और नारायण मूर्ति के कोख से। लेकिन जखन देवी भागवत पढ़बे तो ओहिमे देलखिन 4 पुत्र, हरि कृष्ण नर और नारायण, ई 4 पुत्र प्रकट भेलखिन देवी भागवत में। धर्मे के पुत्र 4 भेलखिन, जाहिमे नर और नारायण तपस्या कऽ के बद्रीनाथ धाम में श्रेष्ठ पद के प्राप्त केलथि, जिनका संगे प्रहलाद जी के युद्ध के वर्णन अबै छनि देवी भागवत में। देवराजेंद्र अप्सरासु के पठेलखिन है, हिनकर तपस्या के भंग करे के लिए 16,050 टा अप्सरा सब एलखिन है। तो नारायण अपना जांग पर ताली बजा के एहि जांग से उर्वशी नाम के अप्सरा के प्रकट केलखिन है और कहलखिन जाओ जाके देवराजेंद्र के भेंट करबै, अहाँ सब बड़ थाकि गेल छी, कनी काल सुस्ता लिअ तखन फेर नाचब। आयल तऽ रहथिन तप भंग करै लए, लेकिन अपने मन भंग भऽ गेलै, सब थाकि गेलखिन, शरण में एलखिन भगवान के। भगवान कहलखिन की लेब से कहू, तो पतिस्तम भव देवेश, हमर सबके पति भऽ जाओ। भगवान कहलखिन एहि अवतार में हमर तऽ प्रतिज्ञा है ऋषि समान जीवन व्यतीत करब हम, लेकिन जखन हम कृष्ण बनि के आयब तखन सब संगे विवाह करब। तो वह 16,050 और इम्हर जोड़ि जाड़ि के 16,108 टा भगवान विवाह केलखिन। पूर्वे जन्म के भगवान वरदान देने रहथिन अप्सरा सबके, भगवान तो सबक मनोरथ के पूर्ण करै छथिन ने। तो एहि तरह नरनारायण भेलखिन। 13म बेटी स्वाहा के विवाह अग्नि देवता से, तो अग्नि देवता पुत्र पौत्र पिता पितामह प्रपितामह इत्यादि मिला के 49 भाई छथि। अग्नि देवता एक प्रकार के नहीं, अग्नि कै प्रकार के, अग्नि 49 प्रकार के होइ छथिन। पवन देवता सेहो 49 प्रकार के छथि। चले मरुद 49, मरुदगण जे छथि ओ 49 छथिन। स्वाहा नाम के जे बेटी छथिन हिनकर विवाह पितर से करा देलखिन है, जिनकर नाम स्वधा छियनि। स्वधा भगवती के नाम छियनि, जे प्रत्येक दिन 3 बेर स्वधा स्वधा के उच्चारण करै छथि हुनका संपूर्ण श्राद्ध कर्म के फल हुनका प्राप्त भऽ जाइ छै। तैं रोज स्वधा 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 के उच्चारण करबाक चाही। पितर संतुष्ट भऽ जाइ छथिन, प्रसन्न भऽ जाइ छथिन। 16 नंबर जे बेटी छथिन हिनकर नाम छियनि सती, जिनकर विवाह महादेव के संग भेलनि। 15 बेटी के तऽ संतति भेलनि, संतान तऽ भेलनि, लेकिन सती महारानी के कोख से एकोटा बच्चा नहीं, कियाकि दक्ष प्रजापति तते दुश्मनी केलखिन महादेव से, जे दुश्मनी के कारण सती महारानी के देह के त्याग करऽ पड़लै। तो प्रश्न केलखिन विदुर जी महाराज मैत्रेय जी से, जखन कथा सुनैत रहथिन हरिद्वार में, जखन दुर्योधन अपमान केलकनि विदुर जी के, जे हमरे थारीमे खाइए, हमरे थारीमे छेद करैए, एकर मोन छै पांडवके संगे, तऽ हमरा लगमे अछि किया? ए दासी पुत्रके भगाओ। तऽ महाभारत होइसँ पहिलैये सभाके त्याग कऽ के चलि गेला हरिद्वार। हरिद्वारमे जखन मैत्रेय नामके महात्मा भेटलखिन तऽ मैत्रेय जीके मुखारविंद से सम्पूर्ण भागवत कथा सुनलथि। तऽ विदुर जी महाराज पूछै छथिन, भवे शीलवताम श्रेष्ठे दक्षो दुहित्री वत्सलः। दक्ष प्रजापति के अपना बेटी से बड़ प्रेम रहे, बहुत मानै छलखिन बेटी से, बेटी के। लेकिन तखन विद्वेष मकरोत, तखन ओ द्वेष किया केलथि से हमरा कहू। सती के तऽ सबसे बेसी मानै छलखिन हेँ, तऽ जे बेटी के मानथिन तऽ बेटी के मानथिन आ जमाय के गैर पढ़थिन से हेतै? बेटी के अगर केओ आदर करतै तऽ जमायो के आदर करतै। और जमाय तऽ एतेक श्रेष्ठ होइ छथिन, जमाय के नारायण कहल गेलनि हेँ। यदि अहाँ घरमे लक्ष्मीके वृद्धि चाहै छी तऽ बार बार जमायके कहियौन कनि सरकार चरण दियौ हमरा घरमे। जमायके चरण यदि पड़ैत रहै छनि घरमे तऽ लक्ष्मी वृद्धि होइत रहै छथिन, कियाकि साक्षात नारायणे मानि कऽ आनै छनि हुनका। बेटी लक्ष्मी छियै तऽ जमाय के छियै? बेटी लक्ष्मी हेथिन आ जमाय रावण हेथिन कि नारायण हेथिन, से हमरा कहू। तैं जमायके लोग अपना स्वातिमे मिथिलामे ई कहैवला गप छै, मिथिलामे तऽ महाराज जमायके नारायण के पूछे संसार के सर्वश्रेष्ठ तत्व मानै छै। आन संसार के लेल जामाता दसमो ग्रह भऽ सकैए, शास्त्रमे देलखिन जमाय दसम ग्रह होइ छथिन, लेकिन मिथिला के लेल तऽ महाराज प्राण होइ छथिन। सबटा जतेक सेहनता मनोरथ छै ओ जमायके लऽ कऽ पूरा होइ छै। तैं रामजी पाहुन बनि गेलखिन। जमायके जतेक स्वागत मिथिलामे होइ छनि, ई स्वागत दोसर ठाम संसारमे कतहु नहि भऽ सकैए। तऽ भगवानके तऽ बड्ड बियाह भेलनि, लेकिन जे बियाह मिथिलामे भेलनि से बियाह दोसर ठाम नहि भेलै। एहन विवाह भेलै महाराज। तऽ ताहि दुआरे जमायके संगे दुश्मनी किया भेलनि से हमरा कहू। कहलखिन पुरा विश्व सृजाम सत्रे समेताः परमर्षयः तथा मरगणा सर्वे सानुगा मुनियोगणयः। एक बेर ऋषि मुनि महात्मा सब बड़का भयंकर यज्ञ केलखिन, बड़ा भारी यज्ञ तीर्थराज प्रयाग में प्रारंभ भेलै। सबके आमंत्रण देल गेलनि, महादेव के सेहो देल गेलनि। तऽ महादेव टाइम के पक्का लोक छथि। यत्र रथ रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृत मस्तकांजलिम। कोनो भी यज्ञ हेतै, कोनो भी पूजा हेतै, कोनो भी कीर्तन हेतै, कोनो भी कथा हेतै, और क्यों आवे नहीं आबो, लेकिन महादेव हनुमान जी सबसे पहले पहुंच जता। कथा में सबसे पहले के पहुंचे छथि? कथा में सबसे पहले श्री हनुमान जी महाराज और श्री गौरी शंकर भगवान पहुंच जाए छथि कथा सुने के लिए। नियम छनि एकदम समय से पहले। अपना सब एहिठमा की छै, स्कूल में शिक्षक पहले सबसे पहले आबि जेता, विद्यार्थी सब धीरे धीरे अबैत रहत। तहिना कथो में देखबै श्रोता सब धीरे धीरे टाइम पास, कियाकि एखन तऽ बैसबे केलखिन, धीरे धीरे जायब। पहले जे चलि जायब तऽ पूरा बैसऽ पड़त, आ बाद में जायब तऽ जल्दी प्रसाद लऽ कऽ चलि जायब। तऽ भोला बाबा सबसँ पहिले पहुँच गेलखिन। गेला तऽ देखलखिन कोनो कार्यक्रम होइते नहि, कियाकि कार्यक्रम के जे अध्यक्ष रहथिन से आयले नहि रहथिन। दक्ष प्रजापति अध्यक्ष रहथिन ओहि कार्यक्रम के। अध्यक्ष के अभिमान भऽ गेल रहनि, जखने अध्यक्ष बनायल गेलनि तऽ हिनका अभिमान आबि गेलनि। बड़ अधिकार दक्ष जब पावा, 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 अति अभिमान हृदय तब छावा, अति अभिमान हृदय तब छावा, अति अभिमान हृदय तब आवा, अति अभिमान हृदय तब आवा। नहीं को अस जन्मा जग माही, नहीं कोई अस जन्मा जग माही, प्रभुता पाए जाहि मद नाही, प्रभुता पाए जाहि मद नाही, प्रभुता पाई जाहि मद नाही, प्रभुता पाई जाहि मद नाही। बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा, अति अभिमान हृदय तब आवा, अति अभिमान हृदय तब आवा, अति अभिमान हृदय तब आवा। दक्ष महाराज के जखन अपना औकात से बेसी प्रतिष्ठा भेट गेलनि, औकात से बेसी मानदान ककरो भऽ जाइ छै महाराज, ओकरा जीवन में अभिमान आबि जाइ छै। ताहि दुआरे दुर्जन व्यक्ति के बेसी सम्मानो नहि करबाक चाही, कियाकि महाराज ओकर स्वभाव दुर्जन वाला और बढ़ि जाइ छै। दक्ष प्रजापति तो ओहिना रहबे करैत, लेकिन अध्यक्ष बना देल गेलनि तऽ अभिमान आबि गेलनि। सभा प्रारंभ भऽ गेलै, सब आबि गेलखिन, लेकिन एबे नहि केलखिन, बड विलम्ब भऽ गेलै। तऽ महादेव सोचै छथि जे ई समयके जे नष्ट करब ताहिसँ बढ़िआँ अकृत काल क्षेप, बिना समयके नष्ट केने कनि भगवानके भजन कऽ ली। तऽ ध्यानस्थ भऽ गेलै, तऽ अपन बैस कऽ भगवानके नाम जप करऽ लगला। समय क्या बर्बाद करब, नाम जप। महादेव भजन जखन करै छथिन तऽ मोनसँ करै छथिन, तऽ लागि गेलनि समाधि। दक्ष प्रजापति कखन एलखिन, कखन मंच पर बैसलखिन, कखन स्वागत भेलनि, हुनका पता नहि चललनि। जखन हुनका जगायल गेलनि तखन ओ उठलखिन, भगवानके भजनमे ततेक मोनसँ लागि गेलखिन तऽ देखलखिन तऽ सोचलथि कि आब जाय कालमे ससुर महाराजके प्रणाम कऽ लेबै। आब जे बीचमे जेबै, आब चलि रहल छै एखन भाषण भाषण संभाषण भऽ रहल छै। आब अखन जखन जेना मानि लिअ कोनो अहाँके घरके व्यक्ति एलथि, छोट एलथि, आब अखन जो सबके गोर लागऽ लगथिन तऽ ई सभा भंग भऽ जेतै। तऽ सभा जखन विसर्जन हेतै तखन जाकऽ प्रणाम कऽ लिअ, कियाकि प्रणाम तऽ सांसारिक व्यवहार छै महाराज, आत्मज्ञानीके लेल वस्तु नहि छै। आत्मज्ञानी आत्मज्ञानी आत्माराम जे व्यक्ति छथि, व्याप्त काम जे छथि, साधु संत महात्मा तऽ सी राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जगुपानी। रोज पूरा जगत के प्रणाम कऽ लै छथिन एके बेर, तऽ हुनका अलग अलग से प्रणाम नहि करऽ पड़ै छनि सबके। तऽ दक्ष प्रजापति के प्रणाम तखन नहि केलखिन। दक्ष प्रजापति के क्रोध आबि गेलै जे एष में शिष्यताम प्राप्त हो यनमे दुहितुरग्रहित, ई हमर शिष्य भऽ कऽ, हमर जमाय भऽ कऽ हमरा प्रणाम नहि केला, ई हमर अपमान केलथि। अभिमानी व्यक्ति ई नहि ताकै छै जे सम्मान के केलक, के नहि सम्मान केलक तकरा दिस ताकै छै महाराज। जे प्रणाम केलक तकरा दिस नहि ताकै छै, के नहि केलक। मान सम्मान में की मान सम्मान भेल तकरा याद नहि राखत, कतऽ कमी भेलै तकरा पकड़ि कऽ राखत अहाँके। और दक्ष प्रजापति क्रोध में आबि कऽ महादेव के श्राप दऽ देलखिन। जकरा जमाय से प्रेम रहतै ओ तऽ पैरो नहि छुअत। नहीं नहीं, बस बस भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। नहि लोक कहै छै, लोक गोर लगै लए अबै छै, जकरा अतिशय प्रीत रहै छै ओ तऽ झुकैयो नहि दै छै। नहि नहि भऽ गेलै, खूब खुश रहू, खूब आनन्दित रहू, कियाकि ओ बुझै छथिन ई फॉर्मेलिटी छियै महाराज। तऽ दक्ष प्रजापति श्राप की देलखिन तऽ अयम तु देव यजनम इंद्रोपेन्द्रादिभिर्भव सहभागमन लभताम देवेर देवगणाधम। ई देवता में अधम छथि, हिनकर सोच नीच छै, ई प्रजापति बने योग्य नहीं छै। चिता भस्म कृत स्नान, चिता के भस्म से स्नान करै छै। प्रेतावासेषु घोरेषु प्रेतेर भूत गणेर्वृत, ई भूत प्रेत के संगे रहै छै ते हिनकर आचरण दूषित भऽ गेल छै। ई मुंडमाला पहिरै छै ते हिनकर आचरण गलत भऽ गेल छै। शरीर में कतौ लोग छौर लगावे, गर्दन में कतौ मुंड पहिरे, गर्दन में कतौ लोग सांप लटकावे, ई तऽ मदारी सनक लगै छै। अनेक प्रकार से गैर पढ़े लगलखिन भोला बाबा। तो भोला बाबा तो भोला बाबा छिया, वो तो मान और अपमान से परे छथि महाराज। हुनका कतबो गैर पढ़ियौन, कतबो देह पर छौर रगड़ि दियौन, वो आशीर्वादे दै छथिन, वो ककरो श्राप नहि दै छथिन। महादेव अपन आराम से बैसल रहे। दक्ष प्रजापति के और क्रोध क्रोध बढ़ि गेलनि, कियाकि सामने वाला व्यक्ति के गैर पढ़ियो जवाब नहि दू तऽ और पैरामीटर बढ़ि जाइ छै, और बेसी क्रोध बढ़ि गेलै, श्राप दऽ देलखिन। महादेव ओतऽ से उठि कऽ विदा भऽ गेला, कियाकि अनाहुत प्रविशति पृष्ठो बहुभाषते, जतऽ लोक नहि पूछे ततऽ नहि बाजी, जतऽ नहि बजबै ओतऽ नहि जाय। बिना कार्यानि ये मूढ़ा गच्छन्ति परमंदिरम अवश्यम लघुताम यान्ति कृष्ण पक्षे यथा शशि। जतऽ अनादर हुए, अपमान हुए, ओहि जगह पर जाकर नहीं बैसी, कियाकि ओहिसँ की हेतै, अहूँके मोन मलिन आ सामने वाला व्यक्ति के बीपी बढ़ि जेतै, किया हार्ट अटैक हेतनि हिनका नेरो बेकारक, किया करेबन जीबू, खूब जीबू, हमरा देख के जे अहाँके मोन लहलह करत से किया लहलह करत, नहीं जायब। तऽ महादेव उठि कऽ विदा भऽ गेलथि, लेकिन नन्दीके बर्दाश्त नहि भेलै नन्दी बाबाके, आ नन्दी बाबा श्राप दऽ देलखिन। स्त्री काम सोस्तुतितराम दक्षो मुखो चिरात। हे दक्ष प्रजापति, अहाँ हमर स्वामीके नहि चिन्हलियनि और श्राप दऽ देलियनि। महादेव सनक तत्व एहि जगतमे के छै? अपना लेल ओ किछु नहि रखला, आ जे जोग यज्ञ जप करै छथि से संसारके बाँटि दै छथि। धन धन भोलेनाथ दिगंबर, कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसाए आप बसे बीराने में। अद्भुत रामायण पढ़ियो। सती महारानी कहै छथिन हमरा बड़ दिक्कत होइए, आकाश के नीचा में रहै छी हम, पानि पड़ै छै, रौद लगैए, कनि घर बना दिअ। भोला बाबा कहलखिन हमरा लग रुपैआ रहत तखन ने घर बना देब अहाँके, हम एहि सब चक्कर में किया पड़ै छी, अहाँ एहि सब चक्कर में नहि पड़ू। धन संपत्ति व्यक्ति के साधना भक्ति से दूर कऽ दै छै, एहि चक्कर में नहि पड़ी। मन के गरीबी में राखू, मन के धनिक नहि बना ली, भगवान के भजन करू। ई शरीर नश्वर छै, एक दिन नष्ट। भोला बाबा उपदेश करै छथिन। अब सती महारानी पैघ घरक बेटी, पैघ घरक बेटी के अहाँ उपदेश करबै जे एसी लगा के की हैत, फ्रिज लगा के की हैत, ओ तऽ महाराज बचपने से देखैत एलै हँ, यहाँ न लागे राउर माया, ओ केना हेतै? भोला बाबा नहि के नहि घर बान्हि देलखिन, कियाकि भोला बाबा के मन तऽ सदैव भजन में लागल रहै छै। दक्ष प्रजापति के श्राप दऽ देलखिन, अहाँ पशु के समान भऽ जायब, अहाँके मुंह छागर सनक भऽ जायत, स्त्री लंपट भऽ जायब, अहाँ घरे घरे भीख मांगब ब्राह्मण सब। और ओतबी नहि, सर्वभक्षा दुजा वृत्ति, भोजन केना करबाक चाही तकर विचार देलखिन। ककर अन्न खाय ककर अन्न नहि खाय तकरो विचार देलखिन, कतऽ खाय कतऽ नहि खाय तकरो विचार देलखिन हँ। लेकिन ब्राह्मण सबके श्राप दऽ देलखिन, सर्वभक्षा, सब चीज खायब, ऐसा ऐसा भोजन के परीक्षण नहीं करब। ब्राह्मण के तऽ अन्न पर और विचार करबाक चाही जे की खाय और की नहीं खाय। अपना सब एहिठाम मिथिला के नाम के परंपरा दऽ के जकरा जे मोन होइ छै से खा रहल है, आ दुहाई दऽ देत हम मिथिला में छी। अरे मिथिला में जानकी जी प्रकट भेलखिन तऽ और बेसी संस्कारी हेबाक चाही कि असंस्कारी हेबाक चाही, से हमरा कहू। आ शास्त्र पुराण उल्टा के पढ़ियो, जे कोनो शास्त्र पढ़बै अहाँ, सबसे पहिले ब्राह्मणे के केहन हेबाक चाही तकर विचार ओहिमे देलखिन। ब्राह्मणाश्रम के आश्रम के जतऽ विचार देलखिन तऽ सबसे पहिले ब्राह्मण के जीवन केहन हेबाक चाही तकर विचार देलखिन। आ पढ़ियो देवी भागवत पढ़ू, श्रीमद् भागवत पढ़ू, स्कंद पुराण पद्म पुराण पढ़ू, देखियौ सबसे पहिले ब्राह्मण के कते विचार देलखिन। श्रीमद् भागवत तऽ वैष्णव के धन छथिन, लेकिन देवी भागवत यद ब्राह्मणानाम धनम, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र के धन छथिन देवी भागवत। और देवी भागवत के स्कंद नवम स्कंद में कहै छथिन न भक्षेत कुर्म मांसानी, ब्राह्मण कछो के मांस नहीं खाइत, न भक्षेत कुर्म मांसानी, ब्राह्मण प्याज लहसुन नहीं खाइत, मद्यम मांसम च लहसुनम च पलांडुम सिगुणुमेव च, ब्राह्मण मांस मदिरा के सेवन नहीं करैत। मांस मदिरा के सेवन के करै छलथि? जे राजा के अनुगत भऽ जाइ छलथि ब्राह्मण सब, से सब ओ तऽ देलखिन ने देवी भागवत में, राज कर्मचारी सब खाइ छलथि। अपना मिथिला में ई परंपरा कहिया से प्रारंभ भऽ गेलै? जहिया से दरभंगा महाराज के शासन सत्ता हाथ में एलनि तहिया से ब्राह्मण से राजा भऽ गेला, क्षत्रियत्व गुण आबि गेलनि जीवन में, तंत्र मंत्र के साधना करऽ लगलथि, ओहिके माध्यम से महाराज अपना सब एहिठमा ब्राह्मण सब अभक्ष भक्ष भोजन करऽ लगला, माछ मांस खाय लगलथि। नहि तऽ अहाँके कतहु परंपरा नहि छै जे ब्राह्मण सब मध्य मांस इत्यादि के सेवन करैत रहथि। मध्य मांस के सेवन करे द्वारे ब्राह्मण रावण भऽ गेला, राक्षस भऽ गेलथि। अगर से रहिते महाराज तऽ देवी भागवत के एकटा बड़ा सुंदर श्लोक छै, अहाँ पढ़ि सकै छी अपनो से, हम अपना मन से बना के नहि कहै छी। सूर्योदयो स्वपेद्यो हि मत्स्य भोजी च योद्युजः शिवाराधन विहीनस्तु ते ब्राह्मणो यथोरगः। देवी भागवत में कहै छथिन जे सूर्य उदय के समय में जे ब्राह्मण सूतल रहैए ओ विषहीन सर्प के समान निस्तेज भऽ जाय, ओकर तेज नष्ट भऽ जाइ छै। जे ब्राह्मण माछ खाइए ओकर तेज नष्ट भऽ जाइ छै। मत्स्य भोजी च यो द्विज, हम हमरा ककरोसँ दुश्मनी नहि है, अहाँ काल्हिसँ बेसी कऽ देबै, हम अहाँके मना नहि कऽ रहल छी, लेकिन हम अहाँके सुना रहल छी, हम अहाँसँ निवेदन कऽ रहल छी। हम अहाँसँ प्रार्थना कऽ रहल छी, अहाँके हम आदेश नहि कऽ सकै छी। हमसभ धियापुता छी, हमसभ की आदेश करब अहाँके? अहाँसभ स्वयं विद्वान छी। जे लिखल छै से अहाँके सुना दै छी। मत्स्य भोजी च यो द्विजः, जे ब्राह्मण भऽ कऽ माछ खाय ओ विषहीन सर्प के समान निस्तेज भऽ जाइए। ब्राह्मण के कथी के लेल आदर होइ छनि जगतमे? हुनकर गुण लऽ कऽ, हुनकर पावर लऽ कऽ। ब्राह्मणके जे 9 प्रकारके गुण छनि, ओहि गुणसँ ब्राह्मणके पहचान छनि जगतमे। ब्राह्मण पूजित कथी लेल छथि? ओ गुण संस्कारसँ पूजित छथि। तऽ यदि गुणे संस्कार हमरा जीवनमे नहि रहत तऽ हमर के पूजा करत, से हमरा कहू। सुखायल बड़ गाछके जते लोक पंखा डोलबै लए बरसाइतमे, बरसाइत आबि रहल छै, सुखायल गाछ के जेबै बाबा जल दै लए, से हमरा कहू। आम जे नवका नवका हेतै एखन बम्बई आम पकला से जते दै लए लोक खाय लए, सुखायल बड़ा गाछ के, सुखायल गाछ के लोक बिना पंखा डोलेतै नहि डोलेतै? हरियर हरियर गाछ। तऽ जखन हमरा शरीरमे तेजे नहि रहत, हमरा गुण नहि रहत, हमरा संस्कार नहि रहत, तखन हमर लोक के हमर इज्जत करत, से हमरा कहू। ताहि दुआरे इज्जत प्राप्त करैके लेल जीवनमे त्याग करऽ पड़ै छै। संसारमे बहुत वस्तु छै भोजन करैके लेल। हमसब मार भात खाइ छी तऽ की नहि जीबै छी? हमसब रोटी सब्जी खाइ छी तऽ नहि जी रहल छी? हमसब रोटी दूध खाइ छी तऽ नहि जी रहल छी? महाराज, अहाँ तऽ आओर आदर सम्मान करै छी। कहाँ सुनै छियै महाराज, ई व्यास जी बड्ड लहसुन खाइ छथिन, प्याज, हिनका गोर लागल। ई बड्ड माछ खाइ छथिन, हिनका गोर लागल। जै बुझै छी त्याग करै छथि, तैं प्रणाम करै लए जाइ छी। और यदि अहाँ काल्हिसँ हमरा देख ली कोनो चौक चौराहा पर मे समोसा खाइत, कचरी खाइत, अहाँ प्रणाम करबै? अहाँ भले खा रहल छी, लेकिन खाय वाला पंडित के अहाँ आदर नहि करबै, एकर अर्थ छै ओ निकृष्ट छी। आ जै निकृष्ट छै, ताहि दुआरे ओहि चूल्हा पर नहि भोजन बनैया, ओ बर्तन बासन सब बाथरूम लगमे लटकल रहैया। किया लटकल रहैया? कियाकि ओ खराब छै। ई सब बुझै छै, लेकिन तैयो मिथिलाके दुहाई दऽ के, मिथिलाके नाम लगा के हम अपन कऽ रहल छी। शाकाहारी बनू, वैष्णव बनू। नहि अहाँ चानन कट्ठी लेब, लेकिन कम से कम शाकाहारी बनू। अहाँ जीवनमे नियम करू जी हम अभक्ष भक्ष भोजन नहि करब, कियाकि देख लियौ, नंदी बाबा श्राप दऽ देलखिन। सर्वभक्षा दुजा वृत्ति धृत विद्या तपोव्रता। ब्राह्मण सब भक्ष्या भक्ष के विचार कऽ के केवल पेट पोसै के लेल सबटा काज करता, इंद्रिय के सुख के परम सुख मानि लेथिन ओ, और गुलाम बनि के दुनिया में भीख मंगैत फिरता। ब्राह्मण के श्राप दऽ देलखिन। अब ब्राह्मण के श्राप भेटलनि तऽ भृगुजी महाराज के बर्दाश्त नहि। एतऽ ससुर जमाय के महाराज झगड़ा होइत रहिते में तोरा ब्राह्मण के श्राप दे के कोन काज रहो? तैं हमहूँ श्राप दै छी, भोला बाबा के जतेक चेला सब पाखंडी भऽ जाय। पाखंडी नस्ते भवंतु शतशास्त्र परिपंथिनः। भोला बाबा के जतेक चेला हेता, ओ सब महाराज शतशास्त्र के विरुद्ध आचरण करता, पाखंडी भऽ जेता, जटा छौर हड्डी ई सब शरीर में धारण करता। अब एक दोसर के लोग श्रापे देबऽ लगले। भोला बाबा सोचलनि जे सबके जे सब श्रापे दऽ देतै, दुनिया में बचतै के? तऽ सब चेला के लऽ के चलि गेला कैलाश पर्वत पर। दक्ष प्रजापति के क्रोध और बढ़ि गेलनि तऽ महादेव के अपमान करे के लेल कनखल हरिद्वार में यज्ञ ठानि देलखिन। बृहस्पति शमम शबम नाम समारेभे क्रतुतमम। वाजपेयी यज्ञ बृहस्पति सब यज्ञ कऽ देलखिन, सब के हकार देलखिन, लेकिन सती महारानी के और महादेव के नहि देलखिन। सब बेटी जमाय सब जा रहल छथि, सुंदर सुंदर गहना, सुंदर सुंदर वस्त्र कपड़ा पहिरने सब जा रहल छथि। सती महारानी देखलखिन तऽ सेहनता भेलै, हमहूँ जायब नैहर, हमरा किया ने नैहरसँ पत्र भेटल? भेलनि जे भऽ सकै हमर पिताजीके व्यस्तता होइके कारण बिसरि गेल हेथिन, लगे कतहु पत्र घुसकि गेल हेतै एम्हर सुम्हर, नहि तऽ पत्र तऽ जरूर लिखल हेतै हमरा नामसँ। आबि कऽ महादेवके मनाबऽ लगलै, महादेवसँ प्रार्थना केलखिन, पिता भवन उत्सव परम जौं प्रभु आयसु होय, तो मैं जाय कृपा यतना सादर देखन सो। हे वामदेव, हे महादेव, आग ससुर महाराज यज्ञ कऽ रहल छथि। प्रजापतिस्ते ससुरस्य सांप्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सव किल। वयम च तत्राभिसराम बामते यद्यर्थितामी विबुधाः ब्रजंती। यदि अहाँ कही तऽ हमहूँ सब ओतऽ चली यज्ञ देखैके लेल। माता पिता यज्ञ करै छथिन, ओहिमे बेटी जमाय नहि आयल तऽ केहन लगतै? माता पिता यज्ञ करे तऽ ओहिमे दौभित्र नहि आबै, नहि तऽ नहि आबै तऽ केहन लगतै? कियाकि ई सब यज्ञके शोभा छथिन। ओहिमे परिवार नहि आबै, मामा मामी काका काकी मौसा मौसी दीदी पिसा ई सब नहि आबै, परिवार सब दियाद बाद, तऽ केहन केहन लगतै? असगरे तीर नहि मारि सकै छी अहाँ। ई शोभा छी। श्रोता नहि रहतै तऽ भागवत कतबो सुन्दर छथिन तऽ हिनकर शोभा नहि रहतै। ताहि दुआरे श्रोता अबै छथिन। मंदिर पर यदि भक्त नहि हो, मंदिर में पुजारी नहीं हो, और पुजारी हो भगवान हो और ओहिमे भक्त नहीं हो, तऽ केहन लगतै से हमरा कहू। ठीक तहिना यदि हमसब नहि जेबै तऽ की कहथिन पिताजी, हमर बेटी नहि आयल। भोला बाबा कहलखिन अहाँ जते उड़ि रहल छी ओते नहि उड़ू, अहाँके पिताजी हमरा श्राप दऽ देलथि, अहाँके मानदान नहि करै छथि, और अगर अहाँ जायब यज्ञ देखे के लेल तऽ अहाँके घोर अपमान है, कियाकि हमरा से दुश्मनी भऽ गेल छै। आब ओ थोड़े बुझथिन हमर बेटी छी। दुश्मनी जखन जमाय से होइ छै तऽ बेटियो से लोक दुश्मनी कऽ लै छै, कहै छै ओकर कनिया छियै, हमर बेटी नहि छियै। आपसी द्वेष भाव एहन भऽ जाइ छै व्यक्ति जे संबंध व्यक्ति के समाप्त भऽ जाइ छै। यद्यपि जग दुख दारुण नाना, सबते कठिन जाति अवमाना। ताहि दुआरे अहाँ नहि जाउ। संसारमे अहाँके जकरासँ जान पहचान नहि अइ, ओ अगर अहाँके गैरो पहिर देत, अहाँके अपमानो करत, तऽ अहाँ बिसरि जेबै, कियाकि ओकरा संगे सम्बन्ध नहि अइ। रस्ता पेरा चलैत लोकके कतेक ठाम भऽ जाइ छै कि नहि घटना? ट्रेनमे जा रहल छी, बसमे जा रहल छी, लोकके बाताबाती भऽ जाइ छै तऽ लोक याद नहि राखैए ओकरा, कियाकि ओकरा संगे सम्बन्ध नहि छै। लेकिन अपना घरमे परिवारमे यदि कोनो घटना भऽ जाओ तऽ जीवन पर्यंत व्यक्तिके नहसूर जकाँ ओ बढ़ैत रहै छै, जीवन पर्यंत खैक जकाँ करैत रहै छै ओ, कियाकि ओ सम्बन्ध तऽ समाप्त नहि हेतै। सामनेमे पड़ैत धरि हरियर भऽ जाइ छै, सामने से हटल तऽ धीरे धीरे कम भऽ गेल, फेर जाकि चर्चा भेलै हरियर भऽ गेल घाव। ताहि दुआरे हे सती अहाँ नहि जाउ। लेकिन सती महारानी नहि मानलखिन। यद्यपि देवी भागवत में देलखिन है, जखन महादेव मना केलखिन तऽ सती महारानी कहलखिन हम जाकऽ देखऽ चाहै छी जे अहाँके के अपमान केलक, और यदि अपमान केलक तऽ ओकरा हम दंड दऽ कऽ ओतऽ से आयब हम। तऽ भगवती तऽ तैं गेलखिन है। लेकिन श्रीमद् भागवत रामचरित मानस के कथा अलग छै। तऽ राम जी के जे परीक्षा लऽ लेलखिन सती महारानी, ताहि कारण भोला बाबा त्याग कऽ देने छथिन। तऽ सोचै छथि एहिसँ बढ़िआँ ओतहि जाकऽ प्राणके त्याग कऽ ली। जखन भोला बाबा त्यागे कऽ देने छथि तऽ ई शरीर लऽ कऽ हम की करब, हमरा से अपराध भऽ गेल है। तऽ सती महारानी चलि गेलखिन। महादेवके बार बार मना केलाके बादो, स्वामीके मना केलाके बादो, स्वामी से पैघ गुरु नहि स्त्रीके लेल, जेना बेटाके लेल माता पिता से श्रेष्ठ गुरु नहि, तहिना पत्नी के लेल स्वामी से पैघ केओ गुरु नहीं जगत। विदा कर भोला बाबा देखलखिन जाइत सती महारानी के, तऽ नंदी के कहलखिन जाओ कनि चढ़ा लियौन पीठ पर, और एकटा और काज करू, हमरा सासुर से जतेक सामान आयल है दुरागमन में सेहो सामान लइए ले, गोट गोट के बीच लिअ, कियाकि हमर मन कहे अहाँके मलिकेन वापस अब घुरि के नहि हेती। तऽ जतेक चीज सब रहनि हुनकर सबटा चीज के बटोरि लेलखिन नंदी भृंगी श्रृंगी सब सब लग। आ जखन ओतऽ गेलखिन तऽ पिता भवन जब गई भवानी, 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 दक्ष त्रास का हुन सनमानी, दक्ष श्राप का हुन सनमानी, पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास का हुन सनमानी, दक्ष श्राप का हुन सनमानी, सादर भले ही मिली एक माता, सादर भले ही मिली एक माता, भगनी मिली बहुत मुस्काता, भगनी मिली बहुत मुस्काता, भगनी मिली बहुत मुस्काता, भगनी मिली बहुत मुस्काता। कतहु न दीख शंभु कर भागा, कतहु न दीख शंभु कर भागा, कतहु न दीख शंभु कर भागा, कतहु न दीख शंभु कर भागा। तब सती उर्मण भयउ विषादा, तब सती उर्मण भयउ विषादा। पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहू न सन्मानी। क्यों सम्मान ने केलखिन सती महारानी के। सादर भले ही मिली एक माता, केवल माटा भेटलखिन जे मैं हृदय से लगेलखिन, बाकी क्यों महाराज सम्मान ने केलखिन। बड़ा घोर कष्ट भेलनि। डेग डेग पर देखलखिन भोला बाबा के अपमान होइत, भोला बाबा के निंदा होइत। लोक सब कहैत देखियो बिना बजेने आबि गेलै, केहन निर्लज छै से देखियो। अरे जेहने संगे रहते तेहने ने लक्षण भऽ जेतै। हुनको लाज नहि, एकरो लाज नहि। सती महारानी सोचै छथि जखन हमरा संबंध से त्यागे लोक कऽ देलक तऽ आनो व्यक्ति जाइ छै यज्ञ देखैके लेल, कोनो बात नहि, यज्ञ कुंड के परिक्रमा कऽ के वापस चलि जायब। यज्ञ मंडप के जखन परिक्रमा करे लए गेली तऽ कतौ भोला बाबा के पूजा नहि देखलखिन। चारू कोण पर कलश रहै छै, यज्ञ में वेदी बनै छै, ब्रह्म कलश, रुद्र कलश, जम कलश, विष्णु कलश, ई सब स्थापित होइ छै महाराज। लेकिन कतौ महादेव के कलश नहि देखलखिन, महादेव के पूजा नहि, महादेव के ई अपमान देख के शिव अपमान न जाय सही हृदय न होय प्रबोध। सती महारानी के तखन हृदय में बड़ा पीड़ा भेलनि और बीच सभा में अपना पिता के डांटऽ लगलखिन। पिता मंदमति निंदत तेहि, दक्ष शुक्र संभव यह देही। सुनहु सभासद सकल मुनिंदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा। हे सभा के ऋषि मुनि महात्मा, कान खोल के सब गोटे सुनी जाय जाओ। जे सब महादेव के अपमान के लिए न, महादेव के निंदा के लिए न, वो सब घोर दंड के भागी बनब। हरिहर निंदा सुने जो काना, हो ही पाप गोघात समाना। महादेव के निंदा, भगवान नारायण के निंदा लोग नहीं सुने, गोहत्या के पाप लगी छी। हम तो महाघोर पापनी छी, ते दक्ष प्रजापति के देह से हमर जन्म है। गोत्रम तो दियम भगवान वृषध्वजो, जीवन भैर हिनका शरीर से हमर नाम रहत, संबंध रहत, संबंध टूटे नहीं छी। गोत्रम तो दियम, एहि शरीर के निर्माण हिनका द्वारा है। यदि हम वापस चलियो जाब कैलाश पर्वत पर तो भोला बाबा कहते आओ दक्ष कुमारी आओ, की सम्मान दान भेल। दाक्षायणी दक्ष कुमारी, ई बार बार सुना पड़त हमरा, ताहि द्वारे आइ हम शरीर के त्याग कऽ रहल छी। ई कहैत दरी महाराज योगाग्नि के प्रकट कऽ लेलखिन सती महारानी। सभा के पूरा चुनौती दैत, चेतावनी दैत जे जगत के आत्मा छियत महादेव, जगत जनक सबके हितकारी, सबक हितकारी छिया, हुनकर अपमान के बदला अहाँ सबके दंड जरूर भेटत। योगाग्नि प्रकट कऽ के देह के दग्ध कऽ देलखिन। हाहाकार मचि गेलै महाराज। 60,000 सेना आयल रहथिन, संगे युद्ध करऽ लगलखिन। भयंकर संग्राम प्रकट भऽ गेलै सभा के बीच में। लेकिन भृगुजी महाराज अपहता असुरा रक्षा गोंसी वेदिग्ध एहि मंत्र के पाठ कऽ के रिभु नाम के रुद्रगण, रिभु नाम के देवता के प्रकट कऽ के रुद्रगण के मारि पीट के भगा देलखिन। देवर्षि नारद बाबा जाके भोला बाबा के समाचार दिलखिन। समाचार सब शंकर पाए, समाचार सब शंकर पाए, समाचार सब शंकर पाए, समाचार सब शंकर पाए। वीरभद्र करि कोप पठाए, वीरभद्र करि कोप पठाए, वीरभद्र करि कोप पठाए, वीरभद्र करि कोप पठाए। यज्ञ विध्वंस जाय तिन कीन्हा, यज्ञ विध्वंस काय कीन्हा। कीना। यज्ञ विध्वंस जाय तिन कीना। यज्ञ विध्वंस जाय किन कीना। सकल सुरण विधिवत फल दीना। सकल सुरण विधिवत फल दीना। महादेव को सबटा पता चल रहे। भवो भवान्या निधनम प्रजापते रसत कृताया अवगम्य नारदात। देवर्षि नारद जी जाके कहलखिन जे सती महारानी अब देह के नहीं रख सकली। महादेव के बड़ा कष्ट भेलनि, जटा के तोड़ के धरती पर पटक देलखिन। वीरभद्र भगवान प्रकट भऽ गेलखिन। बोल प्रेम से वीरभद्र भगवान की जय हो। एकटा जटा के खंड से चंडी भगवती, बोली प्रेम से चंडी महारानी की जय हो। भगवती महाकाली प्रकट भऽ गेलखिन। अरबो खरबो सेना लेने अष्टमी के तिथि जे दिन दक्ष यज्ञ के विध्वंस करे के लेल भगवती प्रकट भेल रही रहैत, हरिद्वार पर आक्रमण क के पूरा महाराज यज्ञ वेदी, यज्ञशाला, यज्ञ मंडप, पाकशाला, अतिथिशाला, रंगभूमि, रंगशाला सबके विध्वंस क देलखिन, जरा के राख क देलखिन सबटा। भृगु जी महाराज के दाढ़ी उखाड़ लेलखिन, भग देवता के आँखि फोड़ि देलखिन, पूषा देवता के बत्तीसी दांत झाड़ि देलखिन, आ जे जे देवता अयला से देवता के अंग भंग क देलखिन। दक्ष प्रजापति भगवान के शरण में गेलथि। भगवान कहलखिन हम रक्षा नहीं कऽ सकै छी अहाँके। शिवद्रोही मम भगत कहावा, सोनर सपने मोहि न पावा। महादेव के जे द्रोही छै तो हमरा सपनों में नहीं सोहाई छै। अपूज्याह यत्र पूज्यन्ते पूज्याह यत्र न पूज्यते तत्र त्रीणि भविष्यन्ति दारिद्र्यम मरणम ध्रुवम। शिव महापुराण के श्लोक छियै। शिव महापुराण में कहै छथिन जे जगह पर जिनकर पूजा हेबाक चाही तिनकर पूजा नहीं कऽ के आ जकर नहीं हेबाक चाही तकर जे लोग पूजा करैए ओहि जगह पर में तीन टा चीज अपने मने आबि जाइ छै, दरिद्रता, मृत्यु, भय। अपूज्याह यत्र पूज्यन्ते। आइ काल्हि बड़ा विचित्र विडंबना भऽ गेलै महाराज। हमर अहाँके भारतीय संस्कृति में पंचदेव उपासना के नियम छै। भगवान सूर्य के उपासना, भगवान गणेश जी के उपासना, लक्ष्मी नारायण महादेव के उपासना, ब्रह्मा जी के उपासना, या न पंचदेव उपासना छियै। अगर दिन में हेतै तो सूर्यादि पंचदेवता, रात्रि में हेतै तो गणपत्यादि पंचदेवता। या पांचों देवता में से किनको न किनको लोग इष्ट बना के अपन जीवन चलबै छै। लेकिन ई सब आब सब बंद भऽ गेलै महाराज। अब नवका नवका देवता सब उखड़ि गेलखिन, साईं बाबा सब आबि गेलखिन, घरे घरे विराजमान भऽ गेलखिन। जे मांसाहारी रहैत, जे दारू पीबैत रहैत, मुसलमान वंश में जिनकर जन्म भेलनि से सब घरे घरे विराजमान छथि। खराब नहीं लागे अगर केओ रखने हुए घर में तो। अपूज्याह यत्र पूज्यन्ते पूज्याह यत्र न पूज्यते। अपूजनीय व्यक्ति के पूजा, पूजनीय व्यक्ति के तिरस्कार, ताहि दुआरे घरे घरे दरिद्रता, मृत्यु और भय लोग के आबि रहल छै। हमर सबके सूर्य भगवान के पावर कम भऽ गेलनि की? गणेश भगवान के पावर सीज भऽ गेलनि की? भगवती जगदम्बा के पावर नहीं छनि की? कि हमरा सबके देवी देवता नहीं छथि जे हमसब भीख मांगे ले जायब दोसर के संप्रदाय में? अपना संप्रदाय में कोनो देवता कम छै? 33 करोड़ देवता जीवन में कहियो पूजा नहीं कयल हैत। हमरा अहाँके दोसर ठाम जायके कोन काज छै महाराज? दोसर ठाम जायके काज छै? सप्तशती में कहै छथिन दुर्गे स्मृता हर्ष भीतिम शेष जंतो स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभाम ददासी। यदि दुर्गा नाम के स्मरण कियो कऽ लिअ तो ओकर सब दरिद्रता समाप्त भऽ जाइ छै, सब भय समाप्त भऽ जाइ छै, सब संकट दूर भऽ जाइ छै। रामकृष्ण कहला से नहीं हेतै, एतऽ तऽ बजरंग बली असगरे काफी छै। जो सतबार पाठ कर सोई छूटहि बंदी महासुख होई, जो यह बड़े हनुमान चालीसा होई सिद्ध साखी गौरी सा। तखन दोसर दोसर ठाम किया जा पड़त? गड़ल गड़ल मुर्दा के कब्र पर में किया जा रहल छी महाराज मोमबत्ती जरबै के लेल? कि हमरा सबके अपन देवता कमजोर भऽ गेल छथि? एहि कुलदेवी के उपासना कऽ के महेश ठाकुर जी एतेक पैघ सल्तनत के राजा भऽ गेला। कुलदेवी के उपासना कऽ के महाकवि कालिदास महाकवि कालिदास भऽ गेला। बाबा विद्यापति भोला बाबा के उपासना कऽ के महाकवि विद्यापति अभिनव जयदेव भऽ गेला। भगवान कृष्ण के उपासना कऽ के सूरदास जी महाराज जगत में विख्यात भऽ गेला। राम जी के उपासना कऽ के तुलसीदास जी महाराज जगत साहित्य के सिरमौर भऽ गेला। तखन हमरा सबके दोसर ठाम जाय पड़त? दोसर ठाम किया जाय पड़त से हमरा कहू। हम सब सनातनी छी, सनातन धर्म के अंतर्गत छी। जे देवता के वेद प्रमाणित करथिन हुनका देवता मानबनि, आ नहि प्रमाणित करथिन तऽ नहि मानबनि हुनका देवता। यदि वेद भगवान कहथिन जे राम जी देवता नहीं छियै तऽ हुनको नहि मानबनि हम। किया मानै छियनि राम जी के? एहि दुआरे मानै छियनि जे वेद हुनका सिद्ध कऽ देलखिन ई भगवान छिया। वेदो खिलो धर्म मूलम, धर्मक मूल छथिन वेद भगवान। वेद जिनका सिद्धांत सिद्ध कऽ देथिन जे हिनकर पूजा हेबाक चाही तऽ हेबाक चाही, नहि हेबाक चाही तऽ नहि हेबाक चाही। ताहि दुआरे अन्य अन्य धर्म पर जाय से पहिले सोचि लियौ जे वैदिक धर्म के आचरण के त्याग कऽ के जे अन्य धर्म के आश्रय लिए तकरा घोर नरक में जाय पड़ै छै महाराज। ई भूत प्रेत के पूजा करे ले जाय, सिद्धि तऽ भूतो प्रेत से लोक के भेट जाइ छै, डाइन जोगिन के सेहो सिद्धि भेट जाइ छै। एकर मतलब की लगे ओकरा ओकर उद्धार भऽ जेतै, ओकरा सदगति भेट जेतै? नहि भेटतै। राधे कनि कम करू। सदगति कखन भेटतै व्यक्ति के? जखन व्यक्ति सनातन धर्म के जे देवता सब छै, कम करू, सनातन धर्म के जे देवता छै तिनकर जखन आश्रय लेबै तखने सदगति हैत हमरा अहाँके। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम राम राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 श्यामा श्याम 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 श्यामा श्याम श्याम। सती महारानी जखन देह के त्याग केलखिन तऽ महादेव कुपित भऽ कऽ वीरभद्र भगवान के पठेलखिन। वीरभद्र दक्ष प्रजापति के गर्दन के तोड़ि देलखिन। एहि मुंड के उखाड़ि के अग्निकुंड में ओम नमः शिवाय स्वाहा स्वाहाकार दे देलखिन। कोलाहल मच गेलै त्रिभुवन में महाराज। ककरा सामर्थ्य जे महादेव के सामने में जा सके? तऽ सब देवता सब ब्रह्मा जी लग में गेलथि और ब्रह्मा जी के जाके महाराज पुकार केलखिन। ब्रह्मा जी कहलखिन अहाँ सब केना के गेल रही ओहि सभा में से हमरा कहू दियौ, अहाँ सबके कनियो लाज नहीं भऽ रहल है? यद द्वयम यद द्वयक्षरम नाम गिरेरितम नृणाम सकृत प्रसंगात अघमा सुगंति यत। दू अक्षर शिव नाम, शिव राम कृष्ण, दू अक्षर के छै, राधा सीता दू अक्षर के, काली दू अक्षर। विशेष जोड़बै तखन तऽ अकार इकार सबके जोड़ि कऽ जतेक मोन हैत ततेक जोड़ि सकै छी। मात्रा यदि जोड़ऽ लगबै तखन तऽ बहुत भऽ जेतै, लेकिन मूलभूत कहलखिन अगर भूलो चूक से व्यक्ति महादेव के नाम लऽ लै छै, शिव नाम यदि उच्चारण करा जाइ छनि भूलो चूक से, तऽ नाम लैत देरी जन्म जन्मांतर के पाप ताप नष्ट भऽ जाइ छनि हुनकर। जन्म जन्मांतर के पाप ताप नष्ट भऽ जाइ छनि। और तिनका से अहाँ सब द्रोह केलहुँ, चलू हुनका शरण में सब गोटे आबि कऽ महादेव के मनाबऽ लगलखिन। शिव समान दाता नहीं शिव समान दाता नहीं विपद विदान हार हे लज्जा मोरी राखियो लज्जा मोरी राखियो नंदी के हर हर महादेव कैलाश के निवास। कैलाश के निवासी। नम बार बार हूँ कैलाश के निवासी। नम बार बार हूँ आयो शरण तिहारे, आयो शरण तिहारे, तार तार दूं कैलाश के निवासी, कैलाश के निवासी। हाँ। भक्तों को तूने बाबा, भक्तों को तूने बाबा निराश ना किया। भक्तों को तूने बाबा जय हो। निराश ना किया। मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया। मांगा जी ने जो चाहा वरदान दे दिया। मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया। ओ बड़ा है तेरा दायरा, बड़ा है तेरा दायरा, बड़ा दातार तू कैलाश के निवासी। नमो बार बार कैलाश कैलाश के निवासी, कैलाश के निवासी। सा। हरि बोल। ए बखान सारे गरे गरे गा प गरे ग सा ध रे गरे ग प ध सा ध प ग प ध सा ग रे। आ, बखान काज बखान क्या करूं, बखान क्या करूं, बखान क्या करूं, तेरी राखों की ढेर का। बखान क्या करूं जय हो। तेरी राखों की ढेर का। जग को दिया है तूने खजाना कुबेर का। चुटकी विभूत में धना कुबेर का, हे गंगधार, हे गंगधार मुक्ति द्वार तू। ओमकार तू कैलाश के निवासी, नमो बार बार हूँ कैलाश के निवासी, नमो बार बार। आए शरण तिहारे, आवे शरण तिहारे, आवे शरण तिहारे। तार तार तू कैलाश के निवासी, कैलाश के निवासी, कैलाश के निवासी, कैलाश के निवासी, कैलाश के निवासी। बोलिए प्रेम से गौरी शंकर भगवान की जय हो। सब देवता सब आबि के भगवान के शरण मिलखिन। वंदे देव उमापतिम सुरगुरुम, वंदे जगत कारणम, वंदे पन्नग भूषणम मृगधरम, वंदे पशूनाम पतिम। बार बार भगवान के अहाँके प्रणाम है, नमस्कार है, वंदन है। अहाँ तऽ जगत के स्वामी छी। हे महादेव, हे वामदेव, अहाँ एना क्रोधित भऽ जेबै तऽ दुनिया केना चलतै? महादेव कहलखिन, महाराज, हम की केलिए से तऽ हमरा ध्यानो नहि। वर्णये नानुचिन्तये, जे सब भेलै से भऽ गेलै, बीतल बात के हम याद नहि करै छी। कहलखिन, सरकार, अहाँ ने याद नहि करै छियै, लेकिन भयंकर घटना भऽ गेलै। जजमान के गर्दने कटि गेलै, यज्ञ विध्वंस भऽ गेलै। यज्ञ के स्वामी अहीं छियै और यदि यज्ञ नहि हेतै तऽ दोष तऽ अहूँके लागत। भोला बाबा कहलखिन, हमरा दोष नहि लागत। जखन ओकर हम अधिकारिये नहि, जखन भाग भेटबे नहि करत, दुख किया लागत? जखन पहुनाइ करी तखन दुख लागत। नहि हमर कतहु पूजा भेल, नहि पाठ भेल, तऽ हमरा दोष किया लागत? तऽ देवता सब कहलखिन, ऐसे हम घोषणा करै छी, यज्ञ के अंतिम भाग सबटा अहाँके, यज्ञस्य अंतिम भाग, अंतिम भाग सबटा अहाँके छी। तखन सब गोटे गेलखिन। दक्ष प्रजापति गर्दन में छागर के मुड़ी जोड़ल गेलनि। भृगु जी महाराज के दाढ़ी नहीं रहनि, बेचारा कनित रहे, बिना दाढ़ी के केना पंडित करब? तो हुनको बत्तू सनक दाढ़ी देलखिन, तकरा से कनि दूर। भग देवता के आँखि नहीं रहनि तऽ कहलखिन, अहाँ मित्र के आँखि से देखू। पूषा देवता के दांत नहीं रहनि तऽ कहलखिन, आब से अहाँ जब पिष्ट सौत घोरि घोरि के पीबू, या पर काज चलब, जौ के सत्तू। ताहि दुआरे अखनो पूषा देवता के यज्ञ में जब पिष्ट देल जाइ छै, जौए के पिष्ट बना के देल जाइ छै। सब देवता के मनोरथ पूर्ण केलखिन महादेव। दक्ष प्रजापति शरण मिलखिन। भूयान अनुग्रह कृतस दंडस्त्वया कृतो में, जेना चरवाहा गाय के रक्षा सेहो करै छै लाठी लऽ के, शत्रु आक्रमण करते तकरो वएह लाठी से रक्षा करते, वएह लाठी लऽ के बचेते, आ यदि इम्हर उम्हर केलक तऽ वएह लाठी देखा देलक ओकरो। एक लाठी से तीन काज, एक लाठी से तीन टा काज। की यदि ओ गाय कहीं चरवाहा पर आक्रमण करते तो वो लाठी ओकरो लेल, यदि शत्रु आक्रमण करते तकरो लेल, और यदि महाराज वो बदमाशी करते तो तकरो लेल, तीन टा काज। लेकिन हृदय से तो बड मानै छै महाराज, लाठी तऽ रखै छै रक्षा के लेल। ठीक तहिना अहाँ जे दंड हमरा देलहुँ से हमरा जै मानै छी तै दंड हमरा देलहुँ। अहाँ हमरा उद्धार करै लए, हमर बुद्धि के सुधारै के लेल हमर गर्दन काटि देलहुँ। हम कृत कृत भऽ गेलहुँ, कियाकि हमरा पर अनुग्रह केलहुँ। ई गर्दन काटि कऽ अहाँ अभिमान के समाप्त कऽ देलहुँ। हमरा जे अभिमान आबि गेल रहए, जाहिके लेल अहाँके हम घोर अपमान केने रही। महादेवके दया लागि गेलनि। ओ बकरीके भाषामे जे बजलखिन बम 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 कऽ के, तऽ महादेवके बड़ा हँसी लगलनि। ओहि दिनसँ पूजाके एकटा अंग भऽ गेल। अंतमे महादेवके लोक गाल बजा के महादेवके लोक मनाबै छथि, रिझाबै छथि। भगवान नारायण सेहो प्रकट भेलखिन तऽ समस्त देवता अलग अलग स्तुति कऽ के हुनका प्रणाम केलखिन। भगवान कहै छथिन, देखियौ, अहम ब्रह्मा च सर्वश्च जगतः कारणम परम। एहि जगत के चलाबै के लेल हमही ब्रह्मा बनि जाइ छी, हमही विष्णु बनि जाइ छी और हमही महादेव बनि जाइ छी। तऽ हमरामे कोनो भेद नहि अइ। अहाँ सब जे भेद करै छी तऽ नरकमे जाय पड़त। भेद नहि करू हमरामे, हम एक छी, हम अलग नहि छी। एहि तरह महाराज यज्ञ के अभिमान के नष्ट केलखिन महादेव। यज्ञ विध्वंस जाय तिन किन्ना, सकल सुरण विधिवत फल दीना। और यह दक्ष कुमारी सती महारानी आगे जाकर यज्ञ हिम्बतः क्षेत्रे मेनायाम इति सुश्रुमा, पर्वतराज हिमालय के पुत्री बन के पार्वती बन के ली महादेव का तपस्या केलनि और पुनः प्राप्त केलखिन। बोली प्रेम से गौरी शंकर भगवान की जय हो। आगू ब्रह्मा जी के एकटा बेटा छथिन अधर्म, हुनकर वंश के सेहो चरित्र के वर्णन केलखिन। ब्रह्मा जी के छटा और नैष्ठिक बेटा छथिन, जेना सनकादिक, नारद, रिभु, हंस, अरुणी, यति, ई सब नैष्ठिक ब्रह्मचारी भऽ गेलखिन। हिनको जे छै से महाराज वर्णन केलखिन हँ। मनु जी महाराज के दूटा पुत्र छनि, प्रियव्रत उत्तानपाद। प्रियव्रत उत्तानपादो शतरूपा पते सुतो वासुदेवस्य कलया रक्षायाम जगत स्थितो। प्रियव्रत जी महाराज का राजगद्दी से मोह नहीं रहें, राजपाट से प्रेम नहीं रहें, उनका धन संपत्ति से मतलब नहीं रहें। तो देवर्षि नारद जी के चेला बन के चल गला भजन करे ला। ई जखन भजन करे लए गेलखिन तो छोट बेटा उत्तानपाद जी के राजगद्दी दिल गेलनि। छोटका बेटा राजगद्दी पर बैसलथि, जिनकर नाम छनि उत्तानपाद जी। उत्तानपाद के अर्थ होइ छै उत्तानो यस्य पादो स उत्तानपादः, जिसका पैर ऊपर हो और मस्तक नीचे हो उसे उत्तानपाद कहते हैं। हमा गौर करियो, जखन माँ के पेट में रही तो हमा उल्टे रही, मुड़ी नीचा पैर ऊपर। ई उल्टा बच्चा के लोग कहै छै सुल्टा, आ यदि मुड़ी ऊपर भऽ जाओ पैर नीचा तो लोग कहै छै बच्चा उल्टा भऽ गेलो। दुनिया के रीते अलग छै। राधे कनी और कम करो, फर्स्ट वॉल्यूम कम करो। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो उत्तानपाद जी महाराज हिनकर दूटा पत्नी सुनीति महारानी और सुरुचि महारानी। सुनीति मने होइ छै सद्बुद्धि, शास्त्र जनित बुद्धि के नाम छै सुनीति, सुंदर नीति, और सुरुचि मनमानी बुद्धि। सुनीति सद्बुद्धि की कहै छै जे शास्त्र जे कहत सएह करब हम, गुरु जे कहत सएह करब हम, दोसर के बात नहीं मानब, दोसर भले हमरा किछु कहत से नहीं मतलब है, शास्त्र जे कहथिन सएह करब। एहन व्यक्ति के पक्षधर समाज नहीं होइ छै। समाज के तो मनमानी बुद्धि वाला लोग चाही, मनमानी मनमाना ढंग से भोजन करे वाला, मनमाना ढंग से पहिरे वाला, मनमाना ढंग से चले वाला, मनमाना आचरण करे वाला व्यक्ति के फॉलोअर्स बेसी भऽ जाइ छै। नीक गीत गाबि दियौ तऽ अहाँके कतेक लोक सुनत? हाँ? आ नचारी बड़ सुंदर गाबि देबै तऽ कतेक लोक देखत अहाँके? आइ काल्हि गीत ले 4 बजे भोरभरिया में, ओ गीत बजैत रहै छै तऽ अहाँके देखबै हजारो लोक डांस करैत, लाखक लाख व्यू रहै छै, मिलियन मिलियन में व्यू रहै छै। ई जमाना उल्टा छै महाराज। नीक चीज, कियाकि नीक चीज से मतलबे नहि छै लोकके। शास्त्रीय संगीत के जे राग अलाप होइत रहतै तऽ लोक कहतै मिर्गी लागि गेलै, के सुनै लए जायत एकरा? अब देख खेसारी लाल, पटुआ लाल, मुसरी लाल, एक से एक महाराज लाल सब छै, ओ सब रंग बिरंग के गीत गाबि दो, ओकरा देखे के लेल सुने के लेल लोक सब मारि करैत रहत, चले चल मुसरी लाल आयल छै, लोक देखे ले जायत। भागवत सुनै लए के जेतै महाराज? कोन मतलब छै? तऽ शास्त्र जनित जे ज्ञान छै ताहिसँ लोकके मतलब नहि छै, शास्त्रक संस्कार सद्बुद्धि से व्यक्ति के मतलब नहि छै। लेकिन बाबा विद्यापति जी के भजन कतेक व्यक्ति कहबै छै, के सुनऽ चाहै छै महाराज? कियाकि व्यक्ति के बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छै। बा भ्रष्ट संसारा आचारा बा संसारा, संसार पूरा संसार के यह बात छै। सगरे गाम बताह लगैया की बाजू, ओझा वैद कटाह लगैया की बाजू, से वाला परंपरा आबि गेल छै महाराज। और जे नीक आचरण करते तऽ नीक कार्यक्रम करते तऽ हुनका लोग सपोर्ट केनहार लोक नहि छै, और अनाचार करे वाला व्यक्ति के चारू दिस से सपोर्टे सपोर्ट होइत रहै छै। तो सुनीति महारानी सद्धर्म पर चले वाली छथि, सत्संग के द्वारा बुद्धि पर चले वाली छथि। आ सुरुचि महारानी के तऽ जे मोन होइ छनि से करै छथि। राजा मने, राजा मने मन, राजा मने मन के राजा कहल जाइ छै। 10टा इंद्री के राजा के छियै? मन छियै, मन राजा छियै। राजा के ककरा से प्रेम हेतै? जे बेसी नियम कानून कहतै तकरासँ ओकरामे प्रेम नहि हेतै। मनमाना आचरण जे सिखेतै राजा को बड़ा नीक लगै छै। तऽ राजाके छोटकी रानीसँ बेसी भऽ गेलनि, बड़की रानीके इग्नोर कऽ देलखिन। लेकिन शास्त्र जनित बुद्धि, शास्त्र जनित बुद्धि, तऽ शास्त्र जनित बुद्धिके रिजल्ट की छियै, फल की? तऽ शास्त्र जनित बुद्धिके रिजल्ट की छियै, फल की छियै? ध्रुव छियै। ध्रुव, ध्रुव मने छियै, ध्रुव छियै। ध्रुव, ध्रुव मने विश्वास, ध्रुव मने भगवान। यदि अहाँ शास्त्र पर चलबै तऽ अहाँके नीक रिजल्ट भेटल, एहन एहन रिजल्ट भेटत जे नष्ट नहि हेतै कखनो। ध्रुव मने होइ छै शाश्वत सत्य, जो जिसका विनाश नहीं। ताहि दुआरे हितोपदेश के एकटा श्लोक बड़ा प्रसिद्ध छै, यो ध्रुवाणी परि ध्रुवाणी तस्य नश्यन्ति अध्रुवम नष्ट में भी। कतेक सुंदर बात देलखिन। जे सही रास्ता के छोड़ि के गलत रास्ता पर चलैए, तऽ सही रास्ता तऽ छोड़िए देलियै, आ गलत रास्ता कहियो जीवन में हेबे नहि करत। असत्य पर चलबै तऽ सत्य छूटि गेल, असत्य आइ तक ककरो भेबे नहि केलै महाराज। तऽ ध्रुव मने सत्य, अध्रुव मने असत्य। सुनीति महारानी के कोख से ध्रुव नामक बालक के जन्म भेलनि, आ सुरुचि महारानी के कोख से उत्तम नाम के बालक के जन्म भेलनि। ध्रुव जी महाराज से उत्तम नाम के बालक के जन्म भेलनि। ध्रुव जी महाराज संस्कारी माय के बच्चा छिया, तऽ हिनका जीवन में संस्कार सबटा आबि गेलै। माँ सिखबै छथिन बच्चे से सब चीज। सबके प्रणाम करियौ, सबसँ आशीर्वाद लिअ, सबमे भगवान छथिन, ककरो से द्वेष नहि करू और भगवान के भजन करू, शास्त्र के अध्ययन करू। एहि तरह हुनका नीक ज्ञान देबऽ लगलखिन सबटा। और सुरुचि महारानी के तऽ अपना मेकअप से मतलब फुर्सते नहि छनि, तऽ बेटा पर के ध्यान दै छै? दास दासी खेलबै छै ओकरा। उत्तम के तऽ नामे राखि देले पहले से, उत्तम फर्स्ट। अरे, तू तो फर्स्ट है, पहले से ओकरा उत्तम घोषित कर देलखिन। ओकरा में सबटा कुसंस्कार आबि गेलै। सुनीति महारानी के बच्चा के संस्कार के देख के छोटकी रानी के देह जरि जाइ छै। एक दिन सुनीति महारानी, एक दिन छोटकी रानी उत्तानपाद जी महाराज राजगद्दी पर बैसल रहे आ कोरा में लऽ के छोटका बेटा के खेलाबैत रहथिन। बड़की रानी के ओते मानदान नहि करै छलखिन। ध्रुव जी महाराज जे देखलखिन जे हमर छोटका भाय सेहो पिताजी के कोरा में बैसल छै, तऽ बच्चा तऽ देख के सेहनता होइ छै। एकटा बच्चा के चॉकलेट अहाँ देबै तऽ दोसरो के इच्छा हेतै, नहि देबै तऽ फेर ओहो नहि कहत अहाँके। लेकिन ओकरा देखा कऽ अहाँ जे चीज करबै तऽ ओहो कहत हमरो। दूटा बच्चा रहो और एकटा बच्चा के कोरा लेबै तऽ ओ कहत हमहूँ चढ़ब कोरा, कियाकि बच्चा देख के ओकरा सेहनता होइ छै, मनोरथ होइ छै, ओकरा प्रेमक भूखल होइ छै। तऽ ध्रुव जी महाराज सेहो दौड़ के गेलखिन, हमहूँ जेबै तऽ बाबूजी कोरामे बैसेता। लेकिन बाबूजी ध्यान नहीं देलखिन छोटकी रानी के डर से, और छोटकी रानी गट्टा पकड़ के, नवत्स नृपतेर्धिस्नियम भवान आरोढ़ुमर्हति न गृहीतो मया यत्त्वं कुक्षाभवीन्द्रपात्मज। हे राजपुत्र, तू भले नाम के राजा के बेटा छिया, लेकिन तोरा ओ सौभाग्य नहीं छो जे हमर बेटा के सौभाग्य है, कियाकि तू अभागिन के कोख से जन्म लेने छे। हे बेटा ध्रुव, एहि गद्दी पर बैसे के अधिकार तोरा नहीं छो, एहि गद्दी पर अधिकार हमर बेटा उत्तम के। ध्रुव जी महाराज कानऽ लगलखिन, माँ, हमहूँ तऽ अहींके बेटा छी। जेना उत्तम अहाँके पुत्र छिया, तऽ हमहूँ तऽ पुत्री छी। सुनीति सुरुचि सहोदर बहिन छथिन, एके बापक बेटी छथिन, लेकिन देखियौ ने, आपसी जलन, आपसी द्वेष केहन छनि दुनू गोटेमे। संस्कार अलग अलग दुनू गोटे के छनि, कियाकि दुनू गोटे के मन बुद्धि अलग अलग छै। ओ सत्संग केलखिन, ई कुसंग केलखिन। बुद्धि बदलि गेलै। कहलखिन, नहि, तू ओहि पर नहि बैस सकै छै। हमरा कोख से यदि जन्म लेमा तऽ गद्दी पर तू बैस सकै छै। तैं तू जो जाके भगवान से जाके पुछियौन जे आखिर हमर एहन क्यों दुर्भाग्य है, कोन एहन दुर्भाग्य हमर जे हमरा बड़की माँ के कोख से अहाँ जन्म देलहुँ। तपसाराध्य पुरुषम तस्यैवानुग्रहेण मे गर्भे त्वं साधयात्मानं यदि इच्छसि नृपासनम, यत इच्छसि नृपस्य आसनम। तपसाराध्य पुरुषम, जो जाके जंगल में भजन कर भगवान का, भगवान से जाके पूछुन जे हमर एहन दुर्भाग्य किया है। ध्रुव जी महाराज के माइंड में सेट भऽ गेलै। ध्रुव जी महाराज के बहुत कष्ट भेलै। मातु सपत्न्या सदुरोक्ति विद्ध, एकटा मैं अपन बेटा के गैर नहीं पैर सके। शंकराचार्य भगवान कहै छथिन कुपुत्रो जायत क्वचिदपि कुमाता न भवति। पुत्र कुपुत्र भऽ सकैए लेकिन मैं कुमाय नहीं भऽ सकैए, कुमाता नहीं भऽ सकैए। लेकिन सुरुचि महारानी सर्व सिद्धांत के काटि देलखिन, मैं के मर्यादा के तार तार कऽ देलखिन। ध्रुव जी महाराज अपना माँ के आंचर पकड़ के कानऽ लगले, तऽ बाजल नहीं भेलनि, एक शब्द नहीं कहि सकलखिन। मातु सुपत्न्या सुदुरुक्ति विद्ध। मैत्रेय जी कहै छथिन मैं के दुर्वचन के सुनि के, गैर के सुनि के, दुरुक्ति मने होइ छै गाली, गैर सुनि के ध्रुव जी महाराज के छाती छलनी भऽ गेल, माँ के पकड़ के कानऽ लगलखिन। सुनीति महारानी सबटा बात बुझि गेलखिन, कियाकि हुनका तऽ सबटा बुझले रहनि जे हमरा केहन व्यवहार हमरा संगे होइए आ छोटकी रानी संगे केहन व्यवहार होइ छै। सुनीति महारानी सोचै छथि अगर हम अपना बेटाके अनुमोदन करबै, एहि झगड़ामे संग देबै, एहि कलहमे कनियो हम अग्निमे घी देबै तऽ हमर बेटा जीवनमे कहियो मनुख नहि भऽ पायत, श्रेष्ठ नहि भऽ पायत, कियाकि द्वेष एकरा खाख बना देते महाराज, उच्च पद पर नहीं जा देते। ताहि दुआरे शोध सृज्य धैर्य बिललाप शोक, शोक के त्याग कऽ के धैर्य धारण कऽ के, सात्विक धैर्य धारण कऽ के वाक्यम स्वपत्न्या स्मृति सरोज, अपन सौतीन के बात के स्मरण करैत अपना बेटा ध्रुव के नीक शिक्षा देलखिन। हे बेटा ध्रुव जी, माँ मंगलम तात परे सुमनस्था, जणे भुंगतो जणो यत बर दुख दस्तद। हे बेटा ध्रुव जी, आ कनियो मन में अधला नहीं सोचू अपना छोटकी माँ के लिए। अहाँके छोटकी माँ नीक बात कहलथि, अहाँके खराब नहीं कहलथि। अहाँके जे राजगद्दी पर बैसे के लेल अहाँके पिता पितामह कतेक तपस्या कला, ताहिके बाद जाके प्राप्त भेलनि ओ राजगद्दी, और ओ अहाँ ओहि पर मंगनी में गेल रहियै बैसै लए। अहाँके बुझल है जे मंगनी में जे धन भेटै छै से व्यक्ति के सार्थक सुख नहि दै छै। उद्यमेन ही सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथे। जीवन में उद्यम करी, परिश्रम करी पैघ पद के लेल, मंगनी में जे कोनो चीज भेटा ताहि पर में बेसी बोरा नहीं जाए, कियाकि मंगनी चीज तऽ कनी दिन के लेल भेटै छै, फेर लोग लओ सकैए अहाँके। आ जे परिश्रम से अहाँके जीवन में प्राप्त भऽ जायत ओ अहाँके अक्षुण्ण रहत, शाश्वत रहत, अटल रहत, नैसर्गिक रहत, कहियो नष्ट नहि हैत। अहाँके पिताजी गद्दी पर बैसला कतेक कठिन तपस्या कऽ के, पर अहाँ गेल रही पर मंगनी में बैसै के लेल। ओहि गद्दीके मर्यादा छै, अहाँके गलत नहि कहलथि। हे बेटा ध्रुव जी, एहि संसारमे जे जेहन कर्म करिए तकर दंड ओकरा स्वयं भोग करऽ पड़ै छै, लेकिन अहाँ अपना माँ के लेल कनियो अधलाह नहि सोचू। माँ मंगलम माँ अमंगलम, माँ मने नहीं, अमंगल नहीं सोचू, ककरो अमंगल नहीं सोचबाक चाही। जे खराबो सोचे तकरो लेल खराब नहीं सोची। आ मानि लिअ ओ हमरा संगे खराब व्यवहार केला, हमर भाय छियै, हमर परिवार छियै, हमर दियाद छियै, और अहाँ कष्टमे आबि कऽ श्राप दऽ देबै ओकरा। आ कलिका समयमे जखन ओ हॉस्पिटलमे रहतै तखन अहूँके दौड़ कऽ जाय पड़त। आब कहू कष्ट ओकरे टाके भेलै कि अहूँके भेल, से हमरा कहू। परिवारमे ककरो भी कष्ट हेतै ओहिमे जाय तऽ पड़ै छै, फेर बादमे फेर लोकके वएह कष्ट होइ छै, तखन कहै छै देखियौ बेकारे कहि देलियै। ई थोड़े छै जे हुनका घरमे आगि लगतनि तऽ ओकर आँच हमरा घरमे नहि आयत। ओकरा घरमे आगि लगतै तऽ कमसँ कम धुआँ तऽ एबे करत, आ धुआँ किछु ने किछु तऽ कारी तऽ जरूर कऽ देत घरके। ताहि दुआरे ककरो लेल अमंगल के कामना जीवनमे नहि करबाक चाही। तैं भारतीय संस्कृति छै सुखी बसे संसार सब दुखिया रहे न को, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया। ककरो लेल अमंगल के कामना नहि। जे अधला सोचते ओकर दंड स्वयं भगवान देथिन। हम अहाँ देबै तऽ अपन पुण्य के नष्ट करब। हमरा अहाँके मनमे द्वेष भाव प्रकट है तऽ ओकरे पर ध्यान रहत आ जीवन के लक्ष्य हमरा अहाँके छूटि जायत। ताहि दुआरे हे बेटा, सत्यम सुरुच्या भीतम भवान में अहाँके माँ ठीक कहलथि, महाराज ठीक कहलथि। ओ की कहलथि जे दासी के पुत्र छियै ने, तऽ ठीके तऽ कहलथि। स्वामी के लेल पत्नी दासिए होइ छथि, गलत की कहलथि अहाँके? अहाँके पिताके हम दासिए छियै ने, मालिक थोड़े छियै। तऽ गलत बात तऽ नहि कहलथि। तऽ जतेक बात ओ कहने रहथिन तकरा सत्य सिद्ध कऽ देलखिन सुनीति महारानी। तऽ ध्रुव जीए के पश्चाताप हेबऽ लगलनि अपना पर मे जे माँ एकर मतलब हमरे से गलती भऽ गेल। हाँ, गलती अहीं से भेल, अहीं से गलती भेल अहाँके। हे बेटा, ताहि दुआरे जीवन में जे चीज चाही ओ भगवान से मांगू, संसार से मांगे के काज नहीं छै। संसार यदि दऽ देत तऽ जीवन में अहाँके सब दिन कहैत रहत। आ देखियौ भगवान कतेक चीज दै छथिन। आइ तक एलखिन कहै के लेल एको बेरी घर हमही बना देने छियै, बेटा के हमही मनुख बना देलियै, बेटी के हमही बियाह करा देलियै, तोरा हमही मनुख बने, एको बेर कहै छथिन भगवान आबि के। आ संसारक व्यक्ति यदि एतनू टा के यदि करतै महाराज, आइ काल्हि तऽ ओहोमे फोटो झिका लेल जाइ छै। आइ ओहोमे एतनू टा उपकारमे से लोक फोटो झिका लै छै, सेल्फी कऽ लै छै। ताहि दुआरे संसारसँ वस्तुके कामना नहि करू, भगवानसँ कामना करू। हे बेटा, जिनका पर भगवानके कृपा भऽ जाइ छनि हुनका पर सब कृपा करै छथिन। ताहि दुआरे आराधयाधोक्षद पादम पद्मम, सबटा द्वेष भावके त्याग कऽ के अहाँ यदि चाहै छी जे अपन छोट भाय जकाँ राजगद्दी पर बैसी, अहाँ जाउ भगवानके आराधना करू, भगवानके भक्ति करू। बेटा, भगवानके भक्ति कऽ लेबै ने तऽ सब चीजके प्राप्ति भऽ जायत। तथा मनुर्भो भगवान पितामहो, अरे ब्रह्मा जी के वह गद्दी देलखिन, मनु जी महाराज के वह गद्दी देलखिन। ताहि दुआरे अगर अहाँ चाहै छी जन्म मृत्यु के चक्कर से छुटकारा पाबऽ चाहै छी तऽ अनन्य भावे निज धर्म भाविते मनस्य वस्थाप्य भजस्व पुरुषम। अपना मन में लगन लगा लिअ, भगवाने टा आसरा छै, भगवाने टा एकटा सहारा छै। आसरा इस जहां का मिले ना मिले, मुझे तेरा सहारा सदा चाहिए। केवल भगवान का आश्रय लिअ और भगवान के शरण में चलि जायब। आइ एकटा राजगद्दी पर बैसे के कामना अछि ने, भगवान ओहिसँ डबल राजगद्दी अहाँके दऽ देता। संसार एकटा वस्तु देत, भगवान अनंत वस्तु, अनंत छथिन। संसार एक हाथ से वस्तु दै छै, भगवान के तऽ हजारो हाथ छै। अपना हरि है हजार हाथ वाला, अहाँ जे जे चाहब से से भेट जायत। ताहि दुआरे जाउ, ई मनमे सेट भऽ गेलै। बच्चा अपने आप विद्वान नहि बनै छै, बच्चा अपने आप लक्ष्य के प्राप्ति नहि करै छै। अयोग्य पुरुषाः नास्ति योजकस्तत्र दुर्लभ। उपनिषद में देलखिन है जे संसार में कियो मूर्ख नहीं छै, संसार में कियो गड़बड़ नहीं छै, गड़बड़ के ठीक करे वाला लोक के अभाव छै। अयोग्य पुरुषाः नास्ति, कियो अयोग्य नहीं छै, योजकस्तत्र दुर्लभ, ओकरा नीक बनबे वाला लोक के अभाव छै। नीक बनबे वाला लोक भेट जाइ छै। महाराज सामान्य चरवाहा के चंद्रगुप्त मौर्य बना देलखिन। चाणक्य गाय चरबैत रहथि और गाय चरबे वाला के चंद्रगुप्त मौर्य बना देलखिन। सामान्य बात छै कि महाकवि कालिदास महाकवि कालिदास भऽ गेल। नीक बनबे वाला लोक के अभाव छै। ध्रुव जी महाराज के सामान्य रहथि लेकिन हुनका ध्रुव बना देलखिन, ध्रुव तारा बना देलखिन। योजकस तत्र दुर्लभ। तैं जीवन में सदैव लोक के नीक बनबे के प्रयास करी, खराब बनबे के प्रयास नहीं करी। हर एक व्यक्ति के ध्रुव जी महाराज के मन में सेट भऽ गेलनि, माता के प्रणाम केलखिन, माँ तखन हम जा रहल छी भगवान के प्राप्ति करे के लेल। सुनीति महारानी कहलखिन जाबे छोटकी माँ आशीर्वाद नहीं देते ताबे अहाँके लक्ष्य पूर्ण नहीं हैत, तैं जाके छोटकी माँ से आशीर्वाद जरूरी है, जाके खूब प्रेम से मांगि लेबै। चाहे छथिन जाइत जाइत दुश्मनी खत्म भऽ जाय। मातृ पितृ कर्तव्यासो गुणिता में बालक न गर्भच्युति मात्रेण पुत्रो भवति पंडितः। हितोपदेश में कहै छथिन जे जन्मे लेला मात्र से बच्चा थोड़े पंडित बनै छै, पंडित बनायल जाइ छै, विद्वान बनायल जाइ छै। माटि पड़ल रहै छै महाराज, ओहि माटिके मूर्ति बनबै वाला कुम्हार छै, कुंभकार छै। माटि तऽ पड़ल रहै छै, केओ थूक फेंक देलक, केओ किछु कऽ देलक, लेकिन वएह माटिके समेट कऽ पवित्र बना कऽ जखन मूर्ति बना दै छै तऽ सम्पूर्ण संसारके व्यक्ति होइ छै जय दुर्गा महारानी, जय काली महारानी, जय सरस्वती महारानी, जय गणेश भगवान। वएह माटि छियै खेतक, वएह माटि छियै खेतके जे माटिके लोग रौद दै छै, लेकिन ओ माटिके जखन संपर्क कुंभकार से भऽ जाइ छै तऽ साँचामे ढालि कऽ ओकरा महाराज सुन्दर दिव्य मूर्ति बना दै छै। तऽ हमहूँ अहाँ तऽ माटिे छी, लेकिन जखन जीवनमे गुरु भेट जाइ छै तऽ गुरु सुन्दर बना दै छथि। गुरु मने सुंदर बनाने वाला। गुकार अंधकार स्याद्रुकार तन्निरोधक अंधकार प्रकाशत्वाद गुरु इत्यभिधीयते। गुरु किसे कहते हैं? जो मिट्टी जैसे शिष्य को सांचे में ढाल करके ज्ञान के द्वारा उसे मूर्ति का रूप दे दे, उसे गुरु कहते हैं। गुरु मतलब बड़ा, गुरु मतलब श्रेष्ठ, जे पैघ बना दे। कतो अस्तित्व रहे छे लोक के, लेकिन जखन गुरु के संग संपर्क होइ छै तो गुरु महाराज अपनो से ऊपर बना दै छथिन, श्रेष्ठ बना दै छथिन। जे अज्ञान से प्रकाश के दिस, जे अज्ञान से ज्ञान के दिस लऽ जाइत, अंधकार से प्रकाश के दिस लऽ जाइत, सबटा अज्ञानता के हरण कऽ के सद्ज्ञान दऽ दैत, हुनके गुरु कहल गेलनि। सबके प्रणाम केलखिन, विदा भऽ गेला। रास्ता में भेट गेलखिन देवर्षि नारद बाबा। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण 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 नारायण, श्रीमन नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण हरि बोल। नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। नारदस्तदुपाकर्ण्य ज्ञात्वा तस्य चिकीर्षितम। देवर्षि नारद जी देखलखिन रस्ता में, नारद जी सोचे छथि वाह अद्भुत तेज छै बच्चा में, छत्री के गुण पूरा संपन्न छै। देवर्षि नारद जी कहलखिन बेटा ध्रुव जी, my बाप के दुर्वचन के सुन के यदि बच्चा सब घर से भागे लागो तो दुनिया में तो घर बसबे नहीं करते, घरे घरे बबाजी सब सबटा रहते। एना जे बच्चा सब घर से निकल लगते तो घरे घर बबाजी खाली रहते। ताहि दुआरे अहो तेज क्षत्रियाणाम मान भंगम मम वृश्यताम। माँ के वचन सुन के अहाँ किया जंगल जा रहल छी? तो गुरुजी भगवान के ताके ले जा रहल छी, भगवान के प्राप्ति करे ले जा रहल छी। ओहि पद पर बैसे के इच्छा है जे पद पर दादा परदादा आइ तक नहीं बैसला, ओहि गद्दी पर बैसे के आकांक्षा मन में सेट कऽ गेलै। मन में लगन लागि गेलनि जे ओहि गद्दी पर बैसब जे आइ तक हमरा वंश में केओ बैसबे नहि केलै। देवर्षि नारद जी कहलखिन अहाँके सामान्य लगे ई बात। मुनयः पदवीं यस्य निःसंगे नोरु जन्मभिः। बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा जन्म जन्म मुनि जतन कराही अंत राम कही आवत नाही। जन्म जन्म मुनि तन कर मुनयः पदवीं यस्य, जे पदवी के प्राप्ति करे ले ऋषि मुनि महात्मा दिन रात लागल रहे छथि, लेकिन शेष महेश सुरेश गणेश दिनेश हूँ जाहि निरंतर ध्यावे। नारद से सुख व्यास रटे पचिहारी तो पुनि पार न पावे। तो गद्दी पर अखने जबे, हाँ अखन अहाँके सामान्य अवस्था है। यत प्रसादम सबै पुंसाम दुराराध्यो मतो मम। हमर तो मत है जो सामान्य रास्ता नहीं छे, बहुत कठिन है डगर पनघट की, बहुत कठिन है डगर पनघट की, वो सामान्य रास्ता नहीं छे बेटा ध्रुव। ताहि दुआरे अहाँ गाम पर वापस चलि जाओ, कियाकि यतिष्यति भवान काले श्रेयसाम समुपस्थिते। आए हट के त्याग करू, वापस गाम पर चलि जाओ। आ जखन पैघ हैब, जखन अवस्था भऽ जायत, भोग तो कऽ लेब, तखन ओ परमार्थ साधन के समय एतै, तखन अहाँ जायब। संसारक लोक इएह गप कहै छै, एखन समय नहि एलो हँ नीक बनैके। नीक बढ़िया कहिया? जखन एहि खान रहतौ तहिया, दाँत जखन टूटि जेतौ तखन, ठेहुन तेहुन काज नहि करू तखन नीक रास्ता पर जइहा, अखन तऽ जे मोन हेतौ से कर। संसारक तऽ इएह गप छै। नारद जी चेक कऽ रहल छथिन जे ई वास्तविक में हिनका लगन लागल छनि कि कनी काल के लेल ई चॉकलेटिया बम जकाँ जे छै से चलब है, हवा बहलै तऽ चलू बाबाजी भऽ गेल, मोनमे जे छै से कष्ट भऽ गेलनि तऽ चलि जायब, घरे छोड़ि देबै। आ फेर कहीं आधा रास्तामे जाके जाकि जंगल में भूख प्यास लगतनि, बाघ सिंह के आक्रमण हेतै कि भागल भागल गाम पर में हेता, ई चेक कऽ रहल छथिन नारद बाबा। नीक विद्यार्थीके टेस्ट होइ छै, टेस्ट एग्जाम लै छथिन अहाँके। आइ काल्हि भऽ गेलै ने सिद्धांत, स्कूलमे एडमिशन करबै लए जेबै तऽ पहिले बच्चाके टेस्ट होइ छै। गुरु चेला बनबै से पहिले चेलोके परीक्षा लेबाक चाही, आ गुरु बनबै से पहिले सेहो कनि एक रति विचार करबाक चाही, ताहिके बाद जाके एहि सब चीज पर ध्यान नहीं, नहीं हड़बड़ा जाए फिर बाद में जाके जाके हम तो ठका गेलहुँ, गुरुजी ढंगर नहीं भेटल, गुरुजी बढ़िया, गुरुजी तम तमसा छथिन बड़, आ चेला बना लेलहुँ, बाद में जाके चेला तो बहुत गड़बड़ भेल। सब चीज के देख के धैर्य रह के करबाक चाही काज। ताहि दुआरे यस्य यद देव विहितम सो तेन सुख दुखयो। एहि संसार में सुख और दुख ई तऽ भेटते रहै छै, विधाता तऽ सबके जीवन में लिखलखिन हँ। ताहि दुआरे अहाँ अपना गाम पर चलि जाउ। ध्रुवजी महाराज कहलखिन सरकार अपने देवर्षि नारदे जी छियै ने, असलिए नारद जी छियै कि कोनो भऽ सके समानता? आइ काल्हि सब चीज डुप्लीकेट संसार में आबि गेलै। जखन जहरो डुप्लीकेट भेटै छै तऽ भऽ सके अहूँके डुप्लीकेट बनि गेलै हँ संसार में। एक आदमी जहर खेलकै अहाँके, जहर खेलकै तऽ मरलै, हॉस्पिटल लोक लऽ गेलै अहाँके, हॉस्पिटल गेलै तऽ ठीक भऽ गेलै, तऽ आँखि खोललकै, कहलकै मैं कहाँ हूँ? कहलकै हॉस्पिटल में। पूरा तऽ भेलै हम एतेकाल जमलोक में है। कहलकै मैं कैसे बच गया? डॉक्टर कहलकै जहर नकली था, ओरिजिनल नहीं चला। सब चीज के महाराज डुप्लीकेट भऽ गेलै संसार में, हरेक चीज के। हनुमान जी महाराज जाइत रहे धौलागिरी पर्वत अनेक लेल तऽ प्रवचन देख लेल काल नेमी सेहो बैस गेलखिन, और काल नेमी एहन सुंदर प्रवचन देलखिन जे हनुमान जी महाराज के मन खुश भऽ गेलै। अहाँ बुझि सकै छियै बात के, हरेक चीज के डुप्लीकेट बनि गेलै। जे हनुमान जी महाराज के 10 मिनट के लिए बैसा लेलकनि अपना लग में, तऽ सामान्य बात छै, हरेक चीज के डुप्लीकेट बनि गेलै। ताहि दुआरे यदि अहाँ नूनम भवान भगवतो योंगजः परमेष्ठिनः वितुदन नटते वीणाम हितार्थम जगतोर्कवत। यदि अहाँ ब्रह्मा जी के पुत्र छी, यदि अहाँ संसार के कल्याण के लेल बीना बजाबैत सूर्य भगवान के समान जगत के पवित्र करै छी, हे बाबा हमर मार्ग के अवरोध नहीं बन के अहाँ मार्ग के सहायक भऽ जाउ, नीक रास्ता देखा दिअ हमरा, हमरा कना भगवान भेटता से हमरा कहू। लगन तऽ लगले है, कियाकि बिना प्राप्त केने वापस हम नहीं जायब गाम पर। चंद्र टरे सूरज टरे टरे जगत व्यवहार, चाहे किछु भऽ जाओ अपन मन के हम नहीं काटि सकै छी बात। नारद जी बुझि गेलखिन असली रंग चढ़ि गेल छै महाराज, लोहा गरम है मार दो हथौड़ा। बस तुरंत मन गदगद भऽ गेलै। बेटा ध्रुव जी प्रीत प्रत्याहतम बालम सद्वाक्यम अनुकंपया। ध्रुव जी के वचन के सुनि के नारद जी के बड़ा प्रसन्नता भेलनि और कहलखिन बेटा हम तो परीक्षा लेत रही अहाँके, अहाँ तो वास्तविक में अधिकारी छी, कियाकि अहाँके लगन लागि गेलै। जनन्याभीत पंथा सवेन्द्र से यशस्यते। अहाँके तऽ पहिले एकटा गुरुजी भेटे गेलथि जीवन में, माँ, माँ से पैघ गुरुजी नहि, गुरु नहि, सबसे पैघ गुरु माँ। अहाँके जे माँ देखेलथि रस्ता, जनन्याभीत पंथा, पंथ मने रस्ता, जे रस्ता माँ देखेलथि ओ रस्ता उत्तम छै। आ ओहि रस्ता पर चलू और सीधे चलि जाउ मधुबन, मधुबन में अहाँके भगवान श्याम सुंदर कन्हैया भेट जेतै। तऽ गुरुजी केना भेटथिन, किछु नियमो छै की? कहलखिन हँ नियम तऽ छै। गुरु मंत्र दीक्षा देलखिन, वैष्णव दीक्षाके जे परंपरा होइ छै जे से सबटा कऽ देलखिन, चंदन तिलक माला इत्यादि बनि कऽ कान में मंत्र देलखिन, जप्यश्च परमो गुह्य श्रूयताम मेन्द्रपात्मज। हे राजपुत्र एकरा गोपनीय राख, इष्ट मंत्र जे देल जाइ छै ओकरा गोपनीय रखबाक चाही। जतेक गोपनीय कऽ के जप करबै ओकर ओतेक अहाँके जीवन में फायदा करत। भजन, भोजन और साधन, ई तीन टा चीज के जतेक नुका के करबै ततेक हितकारी होइ छै। एकरा बेसी देखार नहि करी, देखार करबै तऽ गड़बड़ा जायत। भजन नुका के करी, धन संपत्ति के नुका के राखी, बेसी यदि खुला रखबै तऽ फेर गड़बड़ायत। और जीवन में भोजन के सेहो पर्दा में, तैं भगवान के पर्दा लगै छै। कम खेबै तऽ सेहो लोक देखियौ कतनी खाइ छै, बेसी खा देखियौ कते खाइ छै, बड़ा समस्या छै। तैं एकांत में हेबाक चाही भजन और भोजन और साधन, ई तीनटा छै। ताहि दुआरे जप्यश्च परमो गुह्य, गोपनीय मंत्र छै गायत्री मंत्र। ई नहि जतऽ मोन भेल ततऽ लाउड स्पीकर पर मे चिकैट देलियै। गायत्री मंत्र जखन प्राप्त होइ छै तऽ देलखिन हँ, उपनयन मे ढोल पिपही बजैत रहै छै, सबके बंद करा देल जाइ छै। पद्धति मे लिखल छै ढोल पिपही के बंद करा कऽ, हल्ला के बंद करा कऽ, ओहिकला मे गीतो नाद नहि हेतै। और केना के तऽ वस्त्रेण आवृत, वस्त्र से आवृत कऽ के गुरुजी अपना मुख से शिष्य के कान में जाके कहै छथिन। एहि दुआरे जे गोपनीय मंत्र छियै, मननात त्रायति इति मंत्र। मंत्र किसे कहते हैं? जो मनन करने वाले की रक्षा करे उसे मंत्र कहते हैं। मननात त्रायते इति मंत्र। मंत्र जे छियै सबटा महामंत्र ने खूब जोर जोर से चिकरू। महामंत्र के जतेक उच्च स्वर में कहबै, हरे कृष्ण हरे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण, सीताराम सीताराम, श्री राम जय राम जय जय राम, जय काली दुर्गे राधे सम, जे जतेक जोर से कहल हुए वो अलग चीज छियै। ओ छियै महामंत्र। मंत्र राज नित जपही तुम्हारा, पूजही सहित तुमही परिवारा, वो अलग चीज छियै। लेकिन जे कान में मंत्र प्राप्त भेल ओकरा गोपनीय कऽ के रखबाक छै। एकटा चेला के एहिना गुरुजी मंत्र देलखिन और कहलखिन बच्चा एकरा केओ बुझो नहि, मने तना के जप करबाक चाही जे बगल वाला व्यक्ति के पता नहीं चले। चेला खूब खर्चा केलक, कनिए दूर आगू गेल तऽ लाउड स्पीकर में बजैत रहे मंत्र। कहलकै अरे राम ठका गए, हमरा तऽ ठकि लेलथि गुरुजी। कहू तऽ हमरा कहलथि जे एकरा जोर से नहि बजिया के तऽ लाउड स्पीकर पर में बाजि रहल छै, ई तऽ हम ठका गेलहुँ। एतेक रुपैयो खर्च केलहुँ, मंत्र तऽ सब लेमे धोतियो तोतियो देलियै, ई तऽ सब बर्बाद हो गया। गुरुजी लगमे आबि गेलखिन, अहाँके गुरुजीके पूछे गेलै। गुरुजी बुझि गेलखिन मोनक बात। गुरुजी एते टाके पाथर देलखिन, कहलखिन बौआ एकटा काज करऽ, कनि आश्रममे सब्जी नहि छै, से जा एकरा बेच के आ कनि ओ सब नेने आबऽ सामान सब, ताहिके बाद तोहर जे मोनके जिज्ञासा छह से शान्त कऽ देबऽ। लेकिन देखियक जे जतऽ बढ़िआँ पाइ देतऽ तकरे बेचिया, ई नहि जे कतहु बेच लिअ। 10 गोटेसँ पुछियक पहिले, जतऽ बेसी पाइ देतऽ जे दोकानमे तकरा ई दऽ। एलै तऽ महाराज गुजरनीसँ बैसल रहे, कहलखिन ई पाथर लऽ लिअ, एहिके बदलामे जे छै से कते रुपैआ देबै से कहू। तो देखलकै चमकैत रहै, कहलकै बटखारामे राखि लियौ, कहलकै 10 टका। आगू गेल महाराज मनिहारा वाला सब तऽ देख देलकै, कहलकै 100 टका देब हम। मोने खराब भऽ गेलै, अखने कहलकै 10 टका, ई पाथर की कहै छै 100 टका, की दाल भात छै भाइ, कनि भजिया के देखिए बाजारमे। ओ जे मार्केटमे घूमऽ लागल, सोना चांदी के दोकान वाला रहे, तकरा जाके देख देलकै तऽ कहलकै सरकार एकर हम बेसी से बेसी 10,000 दऽ सकै छी, एहिसँ बेसी नहि देब हम। और मोन खराब भऽ गेल, एकर दाम अखने 10 टका रहे, ई कहैए 1000 10,000। एहि तरहे सोना चांदियों में तो दोकान नमहर नमहर, जौहरी के दोकान रहे। जौहरी के दोकान में जखन गेलै तऽ कहलकै कितना लेंगे बताइए, ए पाथर के बदला में कतेक लेबै से हमरा कहू, जतेक लेबै तते हम दै लए तैयार छी, करोड़ अरब कितना चाहिए। तो चेला कहलकै सरकार ई छियै की यौ? तो कहलकै पारस पत्थर है। जवाब भेट गेलै अहाँके। लऽ के आयल, गुरुजी के पैर पर खसि पड़लै। गुरुजी कहलखिन ई पाथर कुजरनियो लगमे गेलै तऽ 10 टका दाम लगेलकै, जौहरी लगमे गेलै तऽ कहलकै कितना लेंगे, एकर हम धन दइए नहि सकै छी, अनंत के रुपैआ छै। ठीक तहिना जे बुझै छै जकर भाव सएह भाव बुझि सकैए, सब नहि बुझि सकैए सभक अर्थ। ताहि दुआरे जे देलियऽ से जा जाके प्रेमसँ भजन कर। मंत्र जे छै ओकर अर्थ के बुझतै, ओकर महत्व के बुझतै? तऽ जौहरी बुझतै ओकर महत्व, कुजरनी नहि बुझि सकैए। मीना बाजार में झिल्ली कचरी नहीं छियै महाराज। गुरुजी से प्राप्त भेल ओकरा जना तना एम्हर ओम्हर जे छै से अपन कऽ लेलहुँ। ताहि दुआरे गुरुजी मंत्र देलखिन, यम सप्तरात्रम प्रपटन पुमान पश्यति खेचराण, ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्रेणानेन देवस्य कुर्यात् द्रव्यमयं बुधः। ई द्वादशाक्षर मंत्र छियै। सीताराम सीताराम, राधे श्याम राधे श्याम, शिव शिव, गौरी शंकर गौरी शंकर, श्याम सदाशिव, ई कियो कहि सकैए, एहिमे कोनो नियम कानून नहि छै। लेकिन जखन मंत्र पर एबै तऽ जाबे दीक्षा नहि प्राप्त है वो मंत्र के साधना करे के अधिकार नहीं है, रिएक्शन करत। गुरु के प्रदत्त मंत्र हेबाक छै। मंत्र दऽ देलखिन, परिचर्या भगवतो, भगवान के कना सेवा पूजा हेतनि विधान बुझा देलखिन, यावत्य पूर्व सेविता, आ कना कना हुनकर जे छै से महाराज चिंतन हेतनि। कहलखिन अगर अहाँके मंत्र नहि आयत ने तऽ ई जे हम मंत्र गुरु मंत्र देलहुँ वएह मंत्र से भगवान के जौ तिल, वएह मंत्र से चानन, वएह मंत्र से पाद्यादनी इत्यादि जल सब हुनका देबनि, वएह मंत्र से वस्त्र देबनि, वएह मंत्र से फल फूल देबनि। अहाँके यदि मंत्र नहि अबैया संसार के तऽ चिंता नहि करू, गुरु मंत्रे से सब वस्तु भगवान के दियौ, और तो और बेसी डायरेक्ट फल प्राप्त हैत, कियाकि गुरु मंत्र अहाँके लाइसेंस भेट गेल है, अलग से मंत्र का आवश्यकता नहीं छै। तो मधुबन में आबि के ययो मधुबनम पुण्यम हरे चरण चर्चितम, भगवान के चरण चिन्ह जत भगवान के छनि अंकित, ओहि मधुबन में आबि के भगवान के जमुना जी के तट पर, मथुरा में मधुबन छथिन, जन्मभूमि से कनिए दूरी पर मधुबन छथिन, जतऽ भगवान ध्रुव जी के दर्शन देने रहथिन, ओहि मधुबन में भगवान के नित्य रास होइ छनि, राधा रानी नृत्य करै छथि मधुबन में राधिका नाच। मधुबन में राधिका नाची रे, मधुबन में राधिका नाची रे, गिरधर की मुरलिया बाजे रे, गिरधर की मुरलिया बाजे रे, मधुबन में राधिका नाची रे, मधुबन में राधिका। ढोलक चम चम कामिनी आ ढोलक चम चम सारे मन सानी सा चमकत जैसे दामिनी, चंचल प्यारी छवि लाग मधुबन राधिका नाची रे, मधुबन राधिका नाची रे, गिरधर की मुरलिया बाजी रे, मधुबन में राधिका। मृदंग बाजे तिरकिट धूम तिरकिट धूम ताता, मृदंग बाजे त्रिकुट धूम त्रिकुट धूम ताता, नाचै झूम झूम चाचै चाचै झूम झूम चना ना झूम झूम चना, धान धा धान धा धान धा धा धा, बन में राधिका आनंद में राधिका नाची रे, गिरधर की मुरलिया बाजी रे, गिरधर की मुरलिया बाजी रे, मधुबन में राधिका, मधुबन में राधिका नाची रे, मधुबन में राधिका ना दादा नादा दिन दिन दादा दिन दा धी धीम ता ना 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 दिल दिन ता नी ता ना रे धी धीम ता ना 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 रे दिल ता दी ता दा रे दी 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 आ दिन ता नी ता दा रे दिन ता नी ता दा रे दा दिन ता नी ता दा ई ई। बोलिए प्रेम से मधुबन बिहारी सरकार की जय। ध्रुव जी महाराज मधुबन में जाकर जमुना जी में स्नानादि से निवृत्त भक भजन करऽ लगला। पहिलुक महीना में कौथ और बेर के फल खाक, दोसर महीना में सुखैल घास पात खाक, तेसर महीना जखन एलै तऽ जल पी कऽ तऽ फल केना खाइ छथि तऽ 3 दिन पर, घास केना खाइ छथि 6 दिन पर मे, जल केना पीबै छथि 9 दिन पर मे। मने आइ जे पीला तऽ 9म दिन, आइ जे खेलथि तऽ 6ठम दिन, आइ जे खेला तऽ फेर तेसर, एना नियम। 4 मास जखन एलै तऽ हवा पी कऽ, और 5म महीना जखन एलै तऽ पंचमे मासी अनुप्राप्ते जित श्वास नृपात्मज, श्वासों पर विजय प्राप्त कऽ लेला। ध्रुव जी महाराज सर्वतो मन आकृष्य हृदय भूतेन्द्रियाशयम, अपन मन के अपन वाणी चित्त के एक एक इंद्री के एक ठाम जमा कऽ के ध्यायन भगवतो रूपम, हृदय में भगवान प्रकट भऽ गेलखिन। ओ भगवान के रूप माधुरी के दर्शन करैत भजन में लागि गेलथि। ध्यान ब्रह्म कदे पदे केन, एक पैर पर ठाढ़ भऽ के तस्थो स्थानु रिवाचल, मानू जेना खुट्टा गारल छै, ने इम्हर ने इम्हर, हवा बसात रौद पानि तूफान कोनो मतलब नहि, कियाकि मन भगवान में लागि गेल छनि। आधारम महदादीनाम प्रधान पुरुषेश्वरम ब्रह्म धारयमाणस्य त्रयो लोकाश्च कंपिरे, तीनू लोक कंपायमान भऽ गेलै महाराज। ध्रुव जी के तेज से धरती डगमग डगमग करऽ लगलै। समस्त देवता से भगवान के शरण में ननाम तत्रा धर्मवेंद्र धिष्ठिता, भगवान के शरण में गेलखिन। सरकारी धरती आब नहीं बचत। ध्रुव जी के उग्र तपस्या से सबक श्वास वायु बंद भऽ गेलनि, प्राण वायु। भगवान कहलखिन माँ भैष्ट बालम तपसो दुरत्यया, अहाँ सब चिंता नहीं करू, हमर जे भक्त ध्रुव जी कठिन तप कऽ रहल छथि तकर ई प्रभाव छियै, जा कि हम दर्शन देबनि ओ सबटा समाप्त भऽ जेतै महाराज। तऽ भगवान सहस्र शीर्षापि ततो गरुत्मता मधोर्वनम भृत्य दिदृक्षया गतः, भगवान दर्शन दैल ने दर्शन करे लेलखिन। दिदृक्षया गतः आगतः कुत्र आगतः मधोर्वनम, किमर्थम आगतः? कहलखिन दिदृक्षया द्रष्टुम आगतः, देखे के लेल भगवान एलखिन जे देखिए जे 5 वर्षक अवस्था में बच्चा और ई 5 महीना में हमरा आसन के डोला देलक। बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा लाख लाख वर्ष तक बैसल रहे छथि लेकिन कोनो ताल भाज नहि, लेकिन ई बच्चा केहन बच्चा छै कनि जाके देखी हम। भगवान के लालसा छनि देखे के लेल। यतो हि वह प्राण निरोध आसी दौतान पादिर्मयी संगतात्मा, एहन दुष्कर तप आइ तक त्रिलोकी में केओ केने नहीं रहे। और भगवान जखन एलखिन महाराज तो ध्रुव जी तुरंत दंडवत प्रणाम केलखिन भगवान। बवंद तांगम बिनमज्ज दंडवत, विनम्र पूर्वक भगवान के दंडवत केलखिन महाराज। जागी दंडवत केलखिन तो भगवान चुंबन निवासेन भुजै रिवाश्लिषण, भगवान दौड़ के हृदय में से लगा के आजान भुज सर चाप धर संग्राम जित खरदूषणम, भगवान कहे कि भुजा नमहर नमहर छनि, आजान भुज, आजानु मने जानू से, ई जानू जे छै जंगा एहिसँ नीचा तक भगवान के हाथ छनि। तऽ लोक पुछलखिन एतेक हाथ किया नमहर है अहाँके? कहलखिन अगर कोनो मोटगर डटगर भक्त आबि जाओ, अगर हाथ छोट रहत तऽ केना भरि पाँच के पकड़बै, तैं हमर भुजा नमहर नमहर है जे केहनो भक्त अबै छै तऽ समेट लेलहुँ ओकरा। तऽ भगवान हृदय से लगा के 5 वर्ष बच्चा के लोग मुख चुंबन करै छै, मस्तक घ्राण करै छै, भगवान मुख चुंबन करऽ लगलखिन। समतम विवक्षंत मतद्विदम हरिः, भगवान तऽ सबटा चीज बुझते छथिन, हृदय से लगा के भगवान दुलार मलार कलखिन, आँखि से नोर भगवान के बहि गेलनि। 5 वर्षक बच्चा तऽ खेल कूद के समय छै, एतऽ तऽ जवानी बीत जाइ छै, लोक कहै छै एखन तऽ हम बच्चे छी, हमसब कहै छी एखन धिये पुता छी, हमसब कोनो बूढ़ भेलहुँ। हँ कहै छियै ने एखन कोन अवस्था भेलै एकर, ई भगवान के जते भजन कीर्तन करै लए। आ ध्रुव जी महाराज 5 वर्ष में चलि गेलखिन, भगवान कोरा में लऽ कऽ बैस गेलखिन। हे ध्रुव जी महाराज, अहाँके पिताजी कोरा में नहीं बैसेला जे माँ के अपमान के सुनि के अहाँके हृदय छलनी भऽ गेल, तैं हमरा शरण में अहाँ एलहुँ ने। ई कोरा आइ तक किनको नहि भेटल छै, ई जगत पिता के कोरा छियनि। पिता कोरा में नहीं बैसेलखिन तऽ जगत के पिता अपना कोरा में बैसा देलखिन। ई सेहनता, ई सौभाग्य ककरो संसार में भेलै आइ तक जे ध्रुव जी महाराज के प्राप्त भऽ रहल छै? ध्रुव जी महाराज मोने मोन सोचै छथि जे भगवान तऽ हमर सब मनोरथ के पूर्ण कऽ देलथि, लेकिन हम भगवान लगमे आबैमे बेसी औगता गेलहुँ, हड़बड़ी कऽ देली, कनि जल्दबाजी कऽ देली। कनि पढ़ि लिख लैतहुँ तखन जबितहुँ तऽ किछु किछु सुनेबो करितियनि, भगवानके श्लोक सब सुनबितियनि। लेकिन 5 वर्षक बच्चा तऽ बिना पढ़ल लिखल भगवानके शरणमे एलखिन हेँ। तऽ मोने मोन सोचै छथिन जे उगता गेलहुँ। तऽ भगवान बुझि गेलखिन मोनक बात। पस वर्ष बालम कृपया कपोले, भगवान अपन शंख कृताम्बुजम ब्रह्ममयेन कंबुना, वेदमय शंख भगवान गाल में सटा देलखिन। जाकि गाल में सटेलखिन शंख, ओ 5 वर्षक बच्चा महान ब्रह्म ज्ञानी भऽ गेला। जतेक संसार के वेद वेदांग रहे कंठस्थ भऽ गेलनि ध्रुव जी महाराज के। मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत कृपा तमहम वंदे परमानंद माधवम। लोक कथो सुनि के लोक के बुद्धि नहीं बदलै छै। कालिदास मूर्ख रहथिन, भगवती के सेवा से भगवती उनका महाकवि कालिदास बना दिलखिन है, तैयो लोग के मन नहीं छै पूजा करे। बाबा विद्यापति जी के ओहि समय में तो अनेक रचनाकार सब छलखिन, कोनो जरूरी तो नहीं छै बाबा विद्यापति जी टा रचनाकार रहे, लेकिन भोला बाबा के भक्ति के प्रताप रहे जो जे रचना करी छलखिन ओ कालजयी भऽ गेलै महाराज, कालजयी भऽ गेलै। हमहूँ अहाँ गीत गबै छी, जय जय भैरवी असुर भयावनी पशुपति भामिनी माया हे हर हमर करहु प्रतिपाल, हम गबै छी। लेकिन अहाँ सोचियौ जे बाबा विद्यापति जी के कोन स्वर हेतनि, कोन राग हेतनि, कोन हुनकर भाव हेतनि जे भोला बाबा के विवश कऽ देलखिन, अहाँके चाकर बनि कऽ आबि गेलखिन दरबारमे, नौकर बनि कऽ आबि गेलखिन। तैयो लोक नहि बुझै छै जे भजन के की प्रभाव छै महाराज, गीत के की प्रभाव छै। लोक आलोचना करै छै, ऑर्केस्ट्रा के आलोचना नहीं करत, लेकिन गीत नाद कीर्तन के आलोचना करत। चौकी तोड़ नाच भऽ रहल छै ओकर आलोचना नहीं करते समाज में व्यक्ति। आ लोग कहते आप भागवत होइ छै, आब तऽ गीत होइ छै। कएटा गीत होइ छै यौ? गीतनाद की छियै? सामान्य चीज छियै, भजन सामान्य चीज छियै। मीराबाई कहलखिन भजन बिना नर फीको। जेना तरकारी में नून नहीं तो तरकारी के महत्व नहीं, तहिना यदि जीवन में भजन नहीं तो जीवन जीवन नहीं। सूरदास जी कहलखिन भजन बिन बैल बेराने होई है। जकरा जीवन में भजन नहीं, गीत नाद नहीं, ओकर जीवन बरद वाला जीवन। भजन बिन कुकर सुकर जैसो, कुकुर सुकर के देखलिए गीत गबैत देखियो, कीर्तन करे देखलिए, भजन गबैत देखलिए आइ तक? कहलखिन भजन बिन कुकर सुकर जैसो। भजन सामान्य चीज नहीं छियै, भजन जागरण छी, भज धातु छी। भगवान के भक्ति मार्ग में लागि गेने एहन कर्म जैसे भगवान प्रसन्न भऽ जाए ओकरे नाम भजन छी। भजन सामान्य चीज नहीं छी। बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा सब, गोस्वामी बाबा भजन कऽ के भवसागर से पार भऽ गेला, मीराबाई भजन कऽ के भवसागर से पार भऽ गेला, सूरदास जी महाराज भजन कऽ के, कबीर बाबा भजन कऽ के, रैदास जी भजन कऽ के एहि संसार सागर से पार भऽ गेला। ताहि दुआरे लोक भजन गबै छै। उपनयनमे किया गीत गाबि कऽ पितरके मनबै छियै? वेद मंत्र से किया ने पितरके आवाहन होइ छै? कोन जरूरी छै फल्लाँ काका फल्लाँ बाबा फल्लाँ बाबू कहि कऽ गीत नाद कहि कऽ पितर पितरैनके किया बजबै छियै? कियाकि गीत सबके प्रिय छै, गीत सबके आकृष्ट कऽ लै छै। संगीत सामान्य चीज नहीं छै। तो ध्रुव जी महाराज के भगवान विद्वान बना दिलखिन, तो ध्रुव जी स्तुति केलखिन। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्य खिल शक्तिधर स्वधाम्ना अनयांस हस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम। ध्रुव जी महाराज कहै छथिन भगवान से जे आइ तक एहि जगत में हमर कतौ अस्तित्व नहीं रहे, लेकिन अहाँके भक्ति केलहुँ, गुरु जी के कृपा भऽ गेलनि हमरा जीवन में, गुरु जी आदेश दिलथि, हम अहाँके शरण में एलहुँ। अहाँके भजन के प्रभाव देखियौ जे हमर अंतःकरण में अहाँके शक्ति प्रवेश कऽ के हमरा विद्वान बना देलक। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सूतल वाणी के प्रस्फुटित कऽ देलक। संजीव यत्त खिल शक्ति, हमर जे एक एक इंद्रिय निर्जीव भऽ गेल रहे से सजीव भऽ गेल। संजीव यत्य जीवित भऽ गेल, पुनर्जीवित भऽ गेल। प्राणान नमो भगवते पुरुषाय तुभ्यम, जे समस्त प्राण इंद्रिय के स्वामी ओहि भगवान के हम प्रणाम करै छी। सबके प्रणाम केलखिन महाराज। भगवान कहलखिन ध्रुव जी मांगू की ले। कहलखिन सरकार हमरा तो बस एकेटा वरदान मांगे के इच्छा है। की वरदान? तो भक्ति मोह प्रवहताम त्वयि मे प्रसंगो भूयादनंत महता ममला सयाना येनांच सोलवन मुरु व्यसनम भवाब्धि नेसे भवद गुण कथा मृत पान मत्तः। भगवान कहलखिन मांगू की लेबा? कहलखिन अपन भक्ति दऽ दिया हमरा, अहाँ अपन कथा निर्मल कथा गाथा सुने के अवसर दिया हमरा, साधु के संग दऽ दिया, सज्जन के संग भेटे हमरा, और ओ हुनकर संग कऽ के अहाँके गुण लीला के बखान सुनि के हम जीवन के उद्धार कऽ ली, संसार सागर भवसागर से पार भऽ जाए। भगवान कहलखिन इएह मांगे लए आयल रहियै, गाम पर से चललियै तऽ की प्रिपरेशन कऽ के विदा भेल रहियै से हमरा कहू, की लेसन प्लान रहै, की तैयारी रहै? गाम पर से विदा भेलियै तऽ इएह मोन रहै। कहलखिन सरकार अब बिसरि गेलियै। कोनो भी करोड़पति के सामने में जाके जे केओ कहो जे 1 टका दऽ दिअ, ई तऽ महाराज लाजे के बात भेलै। अहाँ तऽ घट घट के वासी छी, अहाँ हृदय में झाँकि के देखियौ जे हमर की इच्छा है। भगवान कहलखिन हमरा ओहो इच्छा बुझल है, इहो इच्छा बुझल है, ताहि दुआरे अहाँके हम आशीर्वाद दै छी 36,000 वर्ष तक गद्दी पर बैस के शासन करब भारतवर्ष का। 1 वर्ष नहीं, 2 वर्ष नहीं, 5 वर्ष नहीं, 36,000 वर्ष तक। और 36,000 वर्ष जखन बीत जेतै अहाँ लेल विमान, स्पेशल विमान आयत वैकुंठ से, ओहि पर बैस के हमर धाम के प्राप्ति करब अहाँ, और अहाँके लेल अलग से ध्रुवलोक के निर्माण कऽ दै छी हम। ओ ध्रुवलोक सबसे ऊपर हेतै, 14 भुवन से ऊपर छै ध्रुवलोक। सूर्य नक्षत्र चंद्र तारा सप्तऋषि गण परिक्रमा करैत रहै छथिन, जेना खाम गाड़ल रहै छै बरद सब परिक्रमा करैत रहल चारू कात। पहिले मेह गाड़ल जाय धान के लेल, धान के लेल, धान के झाड़े के लेल, और डोरी से बांधि देलक 5टा बरद के, घूमि रहल है चारू कात से। कहलखिन ठीक तहिना बीच में ध्रुवलोक और समस्त महाराज सूर्य चंद्र नक्षत्र तारागण सब ओकर परिक्रमा करैत रहै छथिन। अहाँ जाओ अपना गाम पर में, आब अहाँके सब स्वागत करते हैं। जे सब अहाँ से दुश्मनी करैत रहे से अहाँके लग में मस्तक झुका लेते हैं, कियाकि अहाँ पर हम कृपा कऽ रहल छी। जा पर कृपा राम के हो, जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करहि सब कोई, ता पर कृपा करहि सब कोई, जा पर कृपा करहि सब कोई, ता पर कृपा करहि सब कोई। गाम पर एलखिन तऽ छोटकी माँ आँखि से नोर बहऽ लगलै। छोटकी माँ हाथी लऽ के एलखिन अपन बेटा के स्वागत करे के लेल, दही खुआ के कोरा में बैसा के हाथी पर बैस के अपना पति के सिंहासन से उतार के अपना बेटा के राज तिलक कर देलखिन। एते कम अवस्था में भारतवर्ष में आइ तक नहीं केओ राजा भेला नहीं हेता। 5 वर्षक अवस्था में राजगद्दी पर अखंड भारतवर्ष के साम्राज्य ध्रुव जी महाराज के भेटलनि भगवान के कृपा से। हम से पूछे छी, इस संसार में लोक के प्राप्त भ सके अपना परिश्रम से? भगवान के कृपा भ जाओ तो की नहीं भेट सके? अहाँ पढ़ू लिखू सब कर्म करू, कोनो चीज के छूट नहीं छै, लेकिन भक्ति करैत करू ने। अहाँ 10 मिनट तो समय दियौ ने भगवान के लेल, ओहि 10 मिनट के बदला में भगवान अहाँ कतेक देता जे अहाँ समटित समटित थाकि जाय महाराज, समटित समटित थाकि जाय। हमरा सबके 5 मिनट भगवान के आराधना नहीं कयल होइए, प्रेम से भक्ति नहीं कयल होइए, लेकिन बच्चा में जे सेहनता भेल भगवान से जे जे मंगलियनि तऽ आब हम सब तबाह रहै छी। तऽ महीना में आब 20-20 टा कथा के रिएक्ट करऽ पड़ै छै, नहीं हमरा नहीं समरत, ई 3 टा कथा नहीं समरैत रहै छै महाराज, होइ छै आब 2 टा कथा करी। तऽ लोक कहता जे आब तऽ अहाँके ततेक लोभ भऽ गेलै जे होइ जे हरदम कथे करैत रही। हम कहलियै बात से नहि छै महाराज, लोक मानै नहि छै, लोक मानै नहि छथिन। लोकके लगै छै व्यास जी के बड़ा लोभ भऽ गेलनि तऽ हरदम अपन जोतनैये रहै छथिन, लेकिन से बात नहि छै, लोक नहि मानै छै। आ लोक कहि दियै बस चलो तऽ ओहोमे कहै छै कनि एक रत्ती आओर सेटिंग कऽ कऽ घुसिया दियौ एकरो इहो कथा। नहि कहै छै लोक 5 मिनट भगवान के ढंग से नाम नहि लै छनि तऽ भगवान एतेक दऽ रहल छथिन। अहाँ सब तऽ भगवान के भक्ति करै छनि, की की देथिन भगवान से हमरा? भगवान भगवान छथिन। ताहि दुआरे यह पंच वर्षो जननीम त्वाम विहाय मातुः सपत्न्या वचसा भिन्न मरमा। ध्रुव जी महाराज तो मोन से नहीं गेल रहथिन, उनका मन में तो ग्लानी रहन, ते भगवान के शरण में गेलखिन। गोस्वामी बाबा कहलखिन ने, ध्रुव सगलानी जपेऊ हरि नामू, ध्रुव सगलानी जपेऊ हरि नाम, पावा अचल अनुपम ठाऊ, पावा अचल अनुपम ठाऊ, ध्रुव सगलानी जपे हरि नाम, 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 जपे हरि नाम, जपे हरि नाम। गोस्वामी वाला लिखे छथि बालकांड में, ध्रुव सगलानी, सौ ग्लानी मने घृणा भेलनि तखन भगवान के शरण में गेलथि। आ तिनका भगवान एहन स्थान दऽ देलखिन जे आइ तक उस जगह पर लोग पहुंच नहीं सके। बियाह जखन होइत रहै छै तऽ पंडीजी बर कन्या से कहै छथिन, ध्रुवम उदीक्षस्व ध्रुव तारा का दर्शन करिए। तऽ बर वधू दुनू गोटे जाके ध्रुव जी के से नहियो देखैत रहे तैयो ऊपर देख के प्रणाम करैत रहे। ध्रुव जी महाराज के साक्षी में इनके गृहस्थ जीवन में लोग प्रवेश करैए। कहे के तात्पर्य ई जे हमहूँ सब दुनू बर कन्या मिल के भक्ति करब जेना ध्रुव जी महाराज भक्ति केलनि और संसार में हिनकर जे छै से सौभाग्य अटल भऽ गेलनि, तहिना हमरो सौभाग्य अटल भऽ जायत। लेकिन किया करब? पिकनिक मनबै लए जायब, बियाह हैत मनाली चलो, दार्जिलिंग चलो, भगवान के शरण में नहीं आए भक्ति नहीं करब। भगवानों के दरबार में जाओ, भगवती के दरबार में जाओ, महादेव के दरबार में जाओ, ई दरबार सबसे उत्तम छे। एतऽ हाजिरी लगाओ तक बाद जतऽ इच्छा है जाओ महाराज घूमे के लिए। भक्ति पूर्वक जीवन के यात्रा के प्रारंभ करू तो ध्रुव जी जकाँ जीवन भऽ जायत। ध्रुव जी महाराज के आगू भय मारल गेलखिन यक्ष के द्वारा, मैं सेहो जंगल में जाके देह में आगि लागि गेलनि, मरि गेलखिन। छोटकी माय भयंकर युद्ध भेलनि यक्ष के संगे। मनु जी महाराज आबि के मना केलखिन जे एक व्यक्ति के कारण हजारों लोग के मारि देलियै। अलम बत्सात रोसेन तमो द्वारेण पाप में, ई रास्ता अहाँके नहीं छी, महात्मा के रास्ता ई नहीं छी, भगत के रास्ता नहीं छी। 5टा बेटा संतान रहनि, सबके राजगद्दी दऽ देलखिन। अपने आबि गेला बद्रीनाथ धाम। बद्रीनाथ धाम में भगवान विमान पठेलखिन और विमान के परिक्रमा के जाके आप बैसतैथ कि मृत्यु के देवता आबि गेलखिन माथा झुकेने, सरकार कनि हमरो हाजिरी, हमरा मस्तक पर पैर दियो और तखन गद्दी पर चढ़ियो। मने ध्रुव जी महाराज के मौत तक नहीं भेलै। ताहि दुआरे कहै छथिन काल ब्याल मुखक ग्रास त्रास निर्णास हेतवे श्रीमद् भागवतम शास्त्रम कलो कीरेण भाषितम। अगर मृत्यु से भय है तो भागवत भगवान की शरण में चले जाओ, भगवान की शरण में चले जाओ। क्यों? मृत्यु चरति मद भयात। भगवान कहै छथिन मौत हमरा डर से चलैए, ठर्राइत थरथराइत रहैए। मौत से डर है, भगवान के शरण में चलि जाओ। मृत्यु तो भेनाइ छै जीवन में एक न एक दिन महाराज, लेकिन नीक मृत्यु के लेल सब भगवान से निहोरा करैत रहै छथिन। मौत एहन हुए जे पूरा दुनिया के जयकाल में से नूर बह लागे। मौत एहन नहीं जे मरला के बादो लोग गैर पर है खूब, एहन मृत्यु। ताहि दुआरे राम का नाम लेकर जो मर जाएंगे वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ध्रुव जी महाराज के वंश में आगू आबि कऽ राजा अंग भेलखिन, जिनकर बेटा बड़ा दुष्कर्मी भऽ गेलनि। महात्मा सबके श्राप से मारल गेला, हुनके देह के मंथन कयल गेलनि तऽ पृथु भगवान प्रकट भेलखिन। बोली प्रेम से पृथु भगवान की जय। ई जे गाम घर नगर पंचायत टोल वार्ड नंबर इत्यादि देख रहल छियै, ई सबटा पृथु भगवान के कयल छै। एहिसँ पहिले ई बढ़िया जकाँ ई पंचायती राज, ई जिला जवार, ई राज्य, ई सब नहि रहे, जतऽ मोन भेल तते लोक रहि गेल। लेकिन जखन पृथु भगवान भेलखिन तखन धरती पर पंचायती राज प्रारंभ भेलै। ताहि दुआरे ई देशके असली राजा, पहिलुक राजा पृथु भगवान के कहल गेलनि। एहि धरती पर धर्म के स्थापना केलथि, तैं धरती के नाम बदलि कऽ पृथ्वी भऽ गेलै। पृथु के पुत्री होइके कारण एकर नाम पृथ्वी पड़लै। पृथु भगवान 99 टा सुमेध जग कऽ के अंत में भगवान के धाम में विलीन भऽ गेला। इनके वंश में आगा भेलखिन प्राचीन बरही नामक राजा, जिनकर बेटा भेलखिन प्रचेतागण। और प्रचेतागण महान धर्मात्मा, जखन ही तपस्या करे ले जाइत रहे तो गुजरात जखन पहुंचला तो गौरी शंकर भगवान हिनका नारायण सरोवर में दर्शन दिलखिन। नारायण नाम के सरोवर छै अखनो गुजरात कच्छ में। ओहि नारायण सरोवर में जब स्नान करे ले जथिन तो ओ सरोवर के बीच से बसहा पर बैस के गौरी शंकर भगवान प्रकट भेलखिन। तो प्रचेतागण प्रश्न केलखिन जे अखन हम जीवन में एको माला भगवान के नाम नहीं लेलहुं, अहाँ केना सरकार दर्शन दे लेली हमरा से कहू। तो भोला बाबा कहलखिन जे जे भक्ति मार्ग पर पैर बढ़बैया तकरा पर सबसे पहले हम कृपा करै छियै। ताहि दुआरे बिनु छल विश्वनाथ पद ने, बिनु छल विश्वनाथ पद ने, राम भगत कर लक्षण एहू, राम भगत कर लक्षण एहू, राम भगत कर लक्षण एहू, राम भगत कर लक्षण एहू। तैं बिना छल के बिना कपट के जीव के कर्तव्य छियै जे गौरी शंकर बाबा के सेवा अवश्य करे, पूजा अवश्य करे। अगर अहाँके भक्ति चाही तैयो हुनकर सेवा पूजा करू, शक्ति चाही तैयो, धन चाही तैयो, पुत्र चाही तैयो, शांति चाही तैयो, कियाकि भोला बाबा समस्त विद्या के अधिष्ठात्र देवता छथिन। हुनकर कृपा बिना अहाँके बुद्धिए नीक नहि हैत जे अहाँ भक्ति मार्ग में जायब। नहि अहाँ मंदिर जा सकै छी, नहि तीर्थ जा सकै छी, नहि घर चला सकै छी, नहि परिवार चला सकै छी। सबहक सुप्रीम पावर छथिन ओ। एतऽ तक कि जीवन में वैष्णवता जे लोक के प्राप्त होइ छै से हुनके कृपा से प्राप्त होइ छै। राम द्वारे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। हनुमान जी के छियै? स्वयं साक्षात शंकर स्वयं केसरी नंदन। चाहे शंकर सुवन कहियो, चाहे शंकर स्वयं कहियो। ताहि दुआरे भोला बाबा से प्रेम अवश्य व्यक्ति के करबाक चाही। तो भोला बाबा आशीर्वाद दिलखिन तो प्रचेतागण के बाद में जाके महाभगवान दर्शन दिलखिन। प्राचीन बरही जखन राजगद्दी पर बैसला तऽ ई ततेक बैल दबा लगलखिन जीव सबके, जते यज्ञ करथिन ओहि यज्ञ में 10-10 टा के जीव के पकड़ के बलि दऽ दै छलखिन। हिनकर कर्मकांड में बड़ा मोन लगै छलनि। तऽ देवर्षि नारद जी देखलखिन जे ध्रुव जी महाराज के वंश में जन्म लै वाला बच्चा आ से महाराज तामसी राह पर जा रहल है, एकरा तऽ सात्विक राह पर चलबाक चाही। सबसे सुगम मार्ग देखियौ 3 टा छै, एहिमे कोनो दोष नहि छै, सात्विक, राजसी, तामसी। लेकिन तामसी के प्रायश्चित छै, बहुत रास नरकादिक यात्रा करऽ पड़ै छै, राजसी में स्वर्गादिक यात्रा करऽ पड़ै छै, तैयो उद्धार संभव नहीं छै। लेकिन सात्विक रास्ता पर अगर चलब तऽ अहाँके मुक्ति निश्चित है, कियाकि ओकर रास्ता भगवान के धाम तक जाइ छै। एहिमे कोनो लाइ लपट नहि छै। एकटा तुलसी पात चढ़ा दियौ ने भगवान के, एहिमे नहि तुलसी गाछो के कष्ट छै, नहि अहाँके कष्ट है, नहि कोनो जीव के हत्या छै। एकटा मिश्री के ढेपा भगवान के भोग लगा दियौ, कनि छाली भगवान के दऽ दियौ। एहिमे बेसी महाराज ताम झाम नहीं छै। सात्विक रास्ता बड़ा सुंदर छै। जे भोजन बनेलहुँ घर में इनके भगवान के तो दियम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम। कतेक मार काट छै, ताम झाम छै, तामसी रास्ता में तंत्र मंत्र के प्रयोग छै। ताहि दुआरे कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, एक आधार राम गुण गाना। एहि कलयुग में आ नीक जकाँ देखियौ बलि प्रदान सब देलखिन शास्त्रोक्त, ओ सब छै बात छै, सब ई नहि छै, नहि छै बात, सब बात छै। लेकिन अहाँके सुन्दर ढंगसँ, शास्त्रोक्त ढंगसँ, नीक सिद्धांत पूर्वक अहाँके ओहो काज नहि कयल हैत तखन दोष लागत। ताहि दुआरे किया जाय ताल भाँजमे, किया ने सात्विक भावसँ भगवानके गीते गाबि कऽ प्रसन्न कऽ ली। बाबा विद्यापति जी तऽ गीते गाबि कऽ मना लेला, हुनका बलि प्रदान दिस नहि जाय पड़लै। महाकवि कालिदास भगवती के अड़हुले फूल चढ़ा कऽ प्रसन्न कऽ लेलखिन छठि भगवती के, दोसर दिस नहि जाय पड़लै। तऽ भक्ति मार्ग बड़ा सरल छै, सुगम छै, सुन्दर छै, सहज छै, अपनो हृदय के आनंद दै छै, दोसरो के आनंद दै छै, एहिमे ककरो जीव के कष्ट नहि छै महाराज। ताहि दुआरे एहन कर्म करी जाहिमे ककरो कष्ट नहि पहुँचे। परहित सरिस धर्म नहीं भाई, पड़ पीरा सम नहीं अधमाई। जाहिमे ककरो कष्ट पहुँचतै अगर वो कर्म करब तऽ अहाँके दुख लागत। तऽ प्राचीन बरही के आबि कऽ बुझेलखिन, कहलखिन ऊपर तकियौ। तऽ ऊपर जे तकलखिन तऽ जतेक जीवके मारने रहथिन ओ सब मुँह फाड़ि कऽ ठाढ़ रहै। आत्मा तऽ सबक एके रंग होइ छै महाराज, आत्मा ही शरीर में रहो चाहे मच्छर में रहो, बात बराबर छै। आ सब छै अपना अपना में बलगर। आइ ओकरा मच्छर बुझि कऽ मारि देलियै मानि लिअ 1 मिनट के लेल, काल्हि ओ बनि गेलै दरोगा, पीट देत, डंगा देत। आइ जकरा बकरी बुझि कऽ मारि देलियै, काल्हि खना ओ महाराज सिंह बनि कऽ आक्रमण कऽ कऽ अहाँके मारि देत। ई संसार छियै। अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम ना भोक्तम छियै ते कर्म कल्प कोटि सतेरपि। आइ जे माछ छियै ओ काल्हि खना महाराज शार्क बनि कऽ अहाँके काटि लेत, साँप बनि कऽ डसि लेत। इएह तऽ संसार सागर के चक्कर छै। एतऽ जे जेहन कर्म करै छै तकर फल भेटै छै। सदन कसाई के नाम सुनैत हबै। सदन कसाई परम भक्त रहथिन भगवान। रास्ता में देखलखिन एकटा पाथर पड़ल रहे कड़िका, आनि लेला। मांस बेचै छलखिन, अपने नहि मारै छलखिन, कीन कऽ नहि छलखिन, बेचै छलखिन। ओ तराजू पर में जोखि कऽ वएह अपन पाथर लऽ कऽ अपन मांस दऽ दै छलखिन। ओ पाथर में चमत्कार आबि गेलै। ककरो 1 किलो मांस चाहिए तऽ वएह कनिटा के पाथर 1 किलो भऽ जाय, ककरो 250 ग्राम चाही तऽ 250 ग्राम भऽ जाय। हल्ला भऽ गेलै महाराज, सदन कसाई के एहन पाथर भेटलै हँ जे 10 किलो चाही तऽ 10 किलो भऽ जाइ छै, आ 100 ग्राम चाही तऽ 100 ग्राम भऽ जाइ छै। एकटा महात्मा जी एलखिन देखैके लेल, सुनलखिन, देखलखिन अरे तऽ शालग्राम भगवान, राम राम राम। डांटा लगलखिन सदन कसाई के, राम राम, शालग्राम भगवान के तू मांस के दुकान पर रखने छा? कहलखिन सरकार हम तऽ नहि चिन्है छियनि, हम तऽ रस्ता कातमे रहे पड़ल करिका पाथर तऽ बने लेलहुँ बटखारा दुआरे। लाबे एकरा। लऽ कऽ गेलखिन बढ़िआँ जकाँ रुद्राभिषेक मने एकदम सांगोपांग वेदसँ अभिषेक कऽ के पुरुष सूक्तसँ भगवानके स्थापना केलथि मन्दिरमे। रातिमे भगवान स्वप्न देलखिन, पंडीजी अहाँके पूजासँ हम संतुष्ट छी, एहिमे कोनो दोहराइ नहि छै, वेद मंत्र हमरा अति प्रिय है, लेकिन जे सुख हमरा ओतऽ भेटैत रहए से नहि भेट रहल। सदन कसाई जखन भोरे भोरे आबि कऽ तराजू बटखारा के धोइ छलै तऽ होइ छलै रुद्राभिषेके क्यों कऽ रहल। देह पर यदि मांस राखि दै छलै तऽ होइ छलै फूले क्यों राखि देने, तऽ जल्दी से पहुंचा दिअ हमरा ओतऽ। तऽ पंडीजी आबि कऽ पैर पर खसलखिन, अहाँ तऽ परम महात्मा छी। सदन कसाई ओहि दिन से सबटा ओ कर्म के त्याग कऽ देलखिन और शालग्राम भगवान के सेवा करऽ लगल। सेवा करैत करैत पहुंच गेलखिन महाराज जगन्नाथपुरी। जगन्नाथ भगवान के दर्शन काल्हि करथिन, राति भऽ गेलनि। एकटा गाम एकटा जनानी के देखलखिन, महिला के देखलखिन जे हमरा रहै लए देब अपना गाम पर मे, आइ राति हम रुकबै। ठीक छै, दलान पर सुतै लए देलकनि। ई ततेक सुन्दर रहथिन, ओहि स्त्री के मन आसक्त भऽ गेल। ओ स्त्री कहलकनि हमर मोन के कामना के पूरा करू, हम अहाँके पसन्द करै छी। सदन साई कहलखिन हम तऽ भक्त छी भगवानके, दोसर अहाँके पति छै, तखन अहाँ हमरा लगमे किया एलहुँ, अपन पति लगमे जाउ। तऽ ओहि स्त्रीके भेलै जे लगैए हमर पतिके देख कऽ एकरा मनमे भय भऽ रहल छै। तऽ पति सुतल रहथिन, तलवार निकालि कऽ अपना पतिके 2 खंड काटि देलकनि। ओतऽ कहलकनि आब हमरा लगमे आउ, आब तऽ हमर पतियो नहि छथि। सदन कसाई कहलखिन ई नहि भऽ सकैए, अहाँ हमर माँके समान छी। ओ स्त्री हल्ला कऽ के पूरा गामके जमा कऽ लेलकनि, कहलकनि हमर बरके मारि देलक, ई हमरा बेइज्जत कऽ रहल अइ। सदन कसाई अरेस्ट भऽ गेलै, लोक मारबो केलकनि बड़। राजाके दरबारमे लऽ गेल गेलै, राजा दुनू हाथ काटि देलकनि। छोड़ि देलकनि हाथ काटि के। चानन तिलक द्वारे मृत्यु दंड नहीं देलकनि, कंठ में माला रहनि ताहि दुआरे। सदन कसाई कीर्तन करैत मंदिर दिस विदा भेला। जाकि जगन्नाथ महाप्रभु के सामने में एलखिन, कहलखिन हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। कि जे हाथ कटल रहन से हाथ प्रकट भ गेलै, हाथ ज्वाइंट भ गेलै, हाथ प्रकट भ गेलै। भगवान दर्शन देलखिन प्रत्यक्ष सदन कसाई के। सदन कसाई कहलखिन सरकार हम ई बूझऽ चाहै छी जे हमरा ई कसाई वंश में किया जन्म भेल, और कसाई वंश में जन्म लेलहुँ तैयो हमरा हृदय में भक्ति प्रकट भेल, अहाँके भजन प्रकट भेल, से किया हमरा कहू। भगवान कहलखिन आप पूर्व जन्म ब्राह्मण रही, महात्मा रही, पंडित रही, खूब भजन करे वाला रही। एक दिन एकटा कसाई जाइत रहे गाय के काटे के लेल, गाय के मारे लेल, गाय डोरी तोड़ के परा गेलै। अपना दलान पर में झोड़ी माला लऽ के बैसल भजन करैत रही, हरिनाम संकीर्तन करैत रही। ओहि काल में कसाई पुछलक अहाँके जे हमर गाय के देखलियै, तो गाय नुका के आबि गेल रहनि हिनके पछुआर में। तो इशारा बायां हाथ से कऽ देलखिन, एना के एना के देना, इम्हर इतनी इशारा केलखिन। हुनका भेलनि एकर गाय छियै, अपन लऽ जेतै। ओ गाय के मारि देलखिन। ओहि पाप के कारण हिनका कसाई में जन्म भेलै। देखियौ धर्म कतेक सूक्ष्म छै, अहाँ विचार करियौ। हम अहाँके एहि दुआरे ई खिस्सा सुना रहल छी, यदि इशारा केला से ई दंड भेट सकैए तऽ जे जीवन भरि मारैत रहै छै जीव के तकरा की भऽ सकैए, अहाँ सोचियौ, विचार करियौ। अहाँ रातिमे सुतल में अहाँ विचार करबै जीवन में कतेक जीव के हत्या हम केलहुँ, खेलहुँ, की सब केलहुँ। हम जाके विचार करबै अपना गाम पर। हमरा दुश्मनी नहि अहाँसँ, लेकिन बस हम अहाँसँ निवेदन कऽ रहल छी, हम चाहै छी अहाँके कल्याण हुए, कल्याणक भावना है और नहि किछु। कहलखिन तैं कसाई में जन्म भेल अहाँके। कहलखिन सरकार ओ स्त्री अपना पति के किया काटि देलकै? कहलखिन वएह स्त्री छलै गाय आ ओ कसाई छलै बर, जे ओकरा कटलकै ओहि जन्म में तकरा एहि जन्म काटि के बदला लऽ लेलकै। आब अहाँ देखियौ तऽ अहाँके की लगै जे छागर के अहाँ कटबै ओ छागर अहाँके नहि काटत, जे माछ के कटबै ओ माछ अहाँके नहि काटत, छोड़ि देत अहाँके ओ। आत्मा सामान्य नहि छै महाराज। आइ ओ एहि जोनी में छै, अहाँ से छोट है, काल्हि अहाँ सब बलगर है तो मारबे करत। मांस बन की छै, माम अंश इति मांस, जो हमारा ही अंश है वही मांस है, छोड़ नहीं सके महाराज। एक एकटा सुइद मुड़ि जोड़ि के महाराज ऋणम वे प्रार्थयत्यन्ये देहि देहि धनम मम, गरुड़ पुराण में लिखल छै। ताहि दुआरे जखन जीव वैष्णव मार्ग में अबै छथि, भगवान के भक्ति मार्ग में अबै छथि, तऽ भगवान ओकर पूर्व जन्म के तमाम पाप के नष्ट कऽ दै छथिन। ताहि दुआरे भक्ति मार्ग जरूरी छै। भक्ति मार्ग की करै छथिन? भगवान के भजन, भगवान के नाम कीर्तन, ई सबटा पाप के नष्ट कऽ दै छै। एक जन्म से पाप करैत आबि रहल छी, कोनो ओकरा नष्ट करवा के, आब सुधरवा के, नीक रास्ता पर चलवा के, विचार के बदलवा के, बुद्धि के बदलवा के। ताहि दुआरे देखियौ तऽ ऊपर ऊपर जे तकलखिन तऽ सब मुँह फाड़ने तैयार रहनि ओ जीवात्मा सब, आबा ऊपर तखन इलाज करै छियै। थर थर करऽ लगलखिन, उद्धार केना हैत सरकार? तऽ पुरंजन उपाख्यान कहि कऽ वैष्णव मार्ग देखा देलखिन नारद बाबा। ओहि दिन से महाराज सात्विक यज्ञ करऽ लगला। यज्ञो तऽ अनेक प्रकार के छै ने, यज्ञ तीन प्रकार के होइ छै, सात्विक यज्ञ, राजसी यज्ञ और तामसी यज्ञ। राक्षसो सब यज्ञ करै छै, राजा महाराजा सेहो यज्ञ करै छथि, महात्मा सेहो यज्ञ करै छथि। अनेक प्रकार के यज्ञ छै महाराज। यहाँ वंश में आगू आबि कऽ पुनः प्राचीन प्रियव्रत नामक राजा राजगद्दी पर बैसला। प्रियव्रत जी महाराज 11 अरब तक शासन केलथि, 11 अरब वर्ष तक। महान तेजस्वी, 13 टा पुत्र के जन्म देलखिन। ज्येष्ठ पुत्र के नाम छनि आग्निद, आग्निद के बेटा नाभि, नाभि के बेटा भेलखिन स्वयं भगवान पुत्र बनि के एलखिन, जिनकर नाम राखल गेलनि ऋषभदेव। बोली प्रेम से ऋषभदेव भगवान की जय हो। ऋषभदेव भगवान के विवाह इंद्र के बेटी जयंती से भेलनि, जाहिमे 100 पुत्र के जन्म देलखिन महाराज। जाहिमे ज्येष्ठ बेटा के नाम छियनि भरत, जिनका नाम पर एहि देश के नाम भारत वर्ष पड़ि गेलै। एहि देश के नाम भारत पड़ि गेलै किनका नाम पर? ऋषभदेव पुत्र भरत जी के नाम पर। तऽ ऋषभदेव भगवान जखन जाय लगला ई संसार के छोड़ि के, तऽ सब बेटा के उपदेश केलखिन, नायम देहो देह भाजाम नृलोके कष्टान कामान अर्हते बीजभुजा तबो दिव्यम पुत्र कायेन सत्वम शुद्धि दशमाद ब्रह्म सौख्यम त्वनंतम। हे बेटा, ई जे मानव शरीर भेटल है, भक्ति करे ले भेटल है, साधन करे के लेल, परिश्रम करे के लेल, पुरुषार्थ करे ले, विद्या प्राप्ति करे ले, अर्थ प्राप्ति करे ले, धर्म प्राप्ति करे ले, मोक्ष प्राप्ति करे के लेल। धर्म अर्थ काम मोक्ष, केवल धर्मेटा ने, धर्मो करू, अर्थ के उपार्जन सेहो करू, परिश्रम से खूब कमाओ, कमाए में कतौ कमी कटौती नहीं करबाक चाही, कियाकि संसार गप देला से नहीं चलै छै, रुपैया के बल पर चलै छै। खूब नीक नीक प्रवचन देला से संसार नहीं चलते। कुलम वृत्तेन रक्षते, कुल के रक्षा धर्म धन से होइ छै, धर्म और धन से। धर्मो करू, खूब परिश्रम कऽ के, ई नहीं छल कपट कऽ के, खूब परिश्रम कऽ के रुपैया कमाओ, कियाकि वएह बल पर अहाँके सबटा मनोरथ पूर्ण हैत, परिवार चलत, वंश चलत। और जखन ओ भऽ जाइ छै तखन काम कामना के पूर्ति होइ छै। जखन कामना के पूर्ति भऽ जाय तो वह धर्म अहाँके मोक्ष के रास्ता देखा दे। तैं धर्म अर्थ काम मोक्ष पहिलुक सीढ़ी छियै धर्म। यदि विद्या प्राप्ति नहीं करबै अहाँ तऽ जीवन में अहाँके अर्थ के उपार्जन कयल हैत बढ़िया जगह। तैं पहिलुक कर्तव्य छै खूब विद्या प्राप्ति करू। प्रथमे नार नार्जिता विद्या। तैं हितोपदेश में कहै छथिन, यदि अहाँ विद्या नहीं अर्जन केलहुँ, नहीं पढ़लहुँ लिखलहुँ, प्रथमे नार्जिता विद्या, अहाँके जीवन पहाड़ भऽ जायत, दोसर अवस्था अहाँके नासुर भऽ जायत। द्वितीय नार्जितम धनम, दोसर अवस्था में तखन अहाँके कमायल नहीं हैत, ओहो बोझ भऽ जायत। तृतीय नार्जितम पुण्यम, तेसर अवस्था छियै पुण्य प्राप्ति करैके, तऽ नहि पढ़लहुँ, नहि किछु सिखलहुँ, नहि धन कमेलहुँ, आ नहि जीवन में पुण्य प्राप्त भेल, तऽ चतुर्थे किम करिष्यति, चारिम अवस्था में टकटकाइत बैसल रहू, किछु कतौ नहि। तखन वएह व्यक्ति सब कनैत कनैत संसार से चलि जाइ छै। अदत्त दानाच भवेत दरिद्र। नहि जीवन में पढ़ल लिखल भेलनि, नहि कोनो जीवन में प्रैक्टिकल आर्ट एलनि, जीवन में नहि सीखल भेलनि, तऽ कोनो कर्मक नहि, नहि धन भेलनि, नहि विद्या भेलनि, नहि पुण्य भेलनि। एहन व्यक्ति की दान करतै, की महाराज भगवान के भजन भक्ति करतै? अदत्त दानाच भवेत दरिद्र, वह अगला जन्म फेर दरिद्र बन के जन्म ले। दरिद्र भावाच करोति पापम, दरिद्र व्यक्ति पाप करै छै, पाप प्रभावान नरके प्रयांति, पापक कारण नरक में जाय पड़ै छै, पुनर्दरिद्र पुनरेव पापी। तैं समय पर सब काज करू, खूब पढ़ू, खूब धन कमाओ, खूब धर्म अर्जन करू। यह जीवन के तीन टा उद्देश्य छै मानव जीवन के। यदि पुण्य प्राप्ति करबै तऽ लोक के नीक शिक्षा देबै, धन प्राप्ति करबै तऽ लोक के सहायता करबै, और पुण्य अर्जन करब, विद्या प्राप्ति करब तऽ लोक के ज्ञान देबै, और पुण्य अर्जन के बल पर में परलोक भेटत। ताहि दुआरे हे बेटा, ई शरीर के नष्ट नहीं कऽ ले भोग कऽ के, कियाकि एही तन कर फल विषयन भाई, एही तन कर फल विषयन भाई, एही तन कर फल विषयन भाई, एही तन कर फल विषयन भाई। स्वर्ग स्वल्प अंत दुखदाई, स्वर्ग स्वल्प अंत दुखदाई, स्वर्ग स्वल्प अंत दुखदाई, स्वर्ग स्वल्प अंत दुखदाई। एहि तन कर फल विषयन भाई, एही कर तन कर विषयन भाई। बड़े भाग मानुष तन पावा, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, परलोक सवारा। पाई न जई परलोक सवारा। कब हुक करी करुणा नर देही, कब हुक करी करुणा नर दे। देत ईस बिनु हेतु सनेही, हेत ईस बिनु हेत सनेही। एहि तन कर फल विषय न भाई, एहि तन कर फल विषय न भाई। स्वर्ग स्वल्प अंत दुखदाई, स्वर्ग स्वल्प अंत दुखदाई। ई शरीर कथी ले भेटल है? कहलखिन धर्म अर्थ काम मोक्ष के प्राप्ति करे के लेल। और एकरा त्याग के खाली भोग में लागि जाए, खाली शरीर के भोग ग्रस्त कऽ ली तो भोग की करै छै, एक दिन रोग ग्रस्त कऽ दै छै। शरीर के स्वस्थ बना के राखी। शरीर जतेक स्वस्थ रहत अहाँके ओतेक अहाँके पुरुषार्थ करे में नीक लागत, चाहे पढ़े में हो, चाहे अर्थ उपार्जन में हो, चाहे पुण्य प्राप्ति में हो, शरीरे पर सबटा तामझाम छै। साधन धाम मोक्ष कर द्वारा पाई न जही परलोक सवारा। तैं शरीर के एकदम स्वस्थ बना के राखी। ई नहीं रंग बिरंग के रसगुल्ला, रंग बिरंग के मिठाई, रंग बिरंग के घी मेवा भेटल तो नाक ठका के बोकाय के गाजा कर लोड कर दिलिए। गवैया जी महाराज के गांव में छथिन बोकाय काका, नाम छनि घंटी बाबा। ततेक खा लेलखिन एकटा भोज में आके एक चंगेरा पूरी मालदह के ततेक ढेरी लगा देलखिन, एक आध सुकात लोग देखबे नहीं करे, ततेक खा लेलखिन। रसगुल्ला 250 से कम खाइते नहीं छलखिन अहाँके, ओहिसँ कम रहै छलै तऽ जाइते नहीं छलखिन। डराडर टूटि गेलै, ततेक खा लेलखिन। डॉक्टर कहलखिन चीरा लगबऽ पड़त, कहलखिन सब चीज निकालि दहक लेकिन रसगुल्ला छोड़ि दिअ। एतेक नहीं खाली जे प्राण जाय पर में आबि जाय, प्राण जाय पर बचन न जाय, प्राण जाय पर भोजन न जाय, से वाला पैर नहीं कर। उतनी भोग करबाक चाही जैसे शरीर स्वस्थ रहे, मन स्वस्थ रहे और भजन करे में, अर्थ के उपार्जन करे में और धर्म के उपार्जन करे में से खूब मोन लागे। संसारक वस्तु तो महाराज क्षणभंगुर छियै। एहि तरह उपदेश केलखिन। एहन व्यक्ति के संग नहीं करब जिनका जीवन में भक्ति नहीं है। गुरु न सस्यात, स्वजनो न सस्यात, जननी न सास्यात, न पिता न सस्यात। ओहि गुरु के गुरु ने, ओहि माँ के माँ ने मानब, ओहि पिता के पिता ने, जे धर्म साधन, विद्या प्राप्ति, नाम जश प्रतिष्ठा, ई रास्ता नीक रास्ता नहीं देखाबैत, कुकर्म मार्ग पर जे चलाबैत हुनका त्याग कऽ देबै, ओ चाहे कियो है। एहि तरह उपदेश केलखिन। ऋषभदेव भगवान चलि गेला। भरत जी राजगद्दी पर बैस के 1 करोड़ वर्ष तक राज्य केला। एक दिन अपन बेटा के दऽ देलखिन गद्दी। आबि गेला गंडकी नदी के कात में भजन करे के लेल। आ भजन करे लेला तऽ एकटा हिरण के बच्चा के चक्कर में पड़ि गेला। जिनका अपन बेटा के चक्कर में नहीं पड़लै, बेटा के मोह नहीं भेलनि, पत्नी के मोह नहीं, राज्य के मोह नहीं, ओ एकटा हिरण के बच्चा डूबैत जाइत रहे पानि में। सबके कथा बुझल है। गर्भवती हिरणी छलांग मारलकै, पेट से बच्चा खसि पड़लै पानि में। संत हृदय नवनीत समाना बच्चा के बचेलखिन। बच्चा के बचा दियो, अहाँ छोड़ि दियो, लेकिन ओकरे पाछू लागि गेला, भजन कीर्तन छूटि गेलनि सबटा। अब ओकरे संगे घूमै छथि, ओकरे संगे सुतै छथि, ओकरे संगे खाइ छथि। यदि ओ कतहु चलि जाइ छै महाराज खलैके लेल तब चिंता करै छथि कहीं हिरण के मारि नहि केओ देने, हिरण के मारि देने हेतै केओ, अब ओकरा बिना केना जीवा हो। एकटा हिरण के मोह भऽ गेलै तऽ मृत्यु समय में भगवान के नाम नहीं एलनि मुंह पर। मृत्यु के समय में भगवानक याद नहीं एलनि। ककर याद एलै? तो हिरण के याद एलै। तो एक मृगा के मोह में भरत धरे मृग देह, तुलसी क्या संसार का जो घर घर करत सिने। हमर आग की है? हमारा आग तो महाराज रिलेशन पर रिलेशन बढ़ले जा रहे हैं, लेकिन भजन कम भ रहा है। भजन से रिश्ता कम भ रहा है और सांसारिक मेंटन में हम बेसी ध्यान दऽ रहल छियै। हिरण से प्रेम भेलनि, हिरण जे कि अपन नहीं रहे, तखन तऽ एतेक मोह भऽ गेलनि। हमरा अहाँके तऽ घरमे पत्नी छथि, बेटा छथि, पोता छथि, पोती छथि, तैयोसँ नीचा चलू तऽ परनैत छथि, परनातिन छथि। प्रपौत्र छथि, एतेक सम्पत्ति है, हम अहाँ यदि भजन नहि करबै बचपन से तऽ हमर अहाँके गति की हैत? जानवर के तऽ एकटा मोह देलखिन भगवान, मनुष्य के तऽ 5टा मोह देलखिन। कुरंग मातंग पतंग भृंग मीना हता पंच भिरेव पंच। गरुड़ पुराण के श्लोक छी। एक प्रमादी सकतम न हन्यते यह सेवते पंच भिरेव पंच। हिरण के एकटा माया देलखिन, कुरंग मातंग हाथी के एकटा माया, पतंग फतिंगा के एकटा माया, भृंग भवड़ा के एकटा माया, मधुमक्खी के, मीन, मीन मने माछ, माछ के एकटा माया। माछ के माया की छै? ओकरा लोभ छै महाराज, मांस से बड प्रेम छै ओकरा। मांसक लोभ के चक्कर में पड़े तै अपनो मांस भऽ जाए। मांस लुब्धो यथा मत्स्यो लोह शंकुन न पश्यति। ओ बंसी में शंकु में मांस के टुकड़ा चिपका दै छै माछ मारे वाला सब, और वो एक रत्ती मांस के टुकड़ा के देख के प्राण बेकल रहै छै, दौड़ पड़ैए माछ, गलफर में फंसि जाइ छै, मारल जाइ। स्वादक लोभ से मारल जाय, एकटा माया छै ओकरा। हाथी के एकटा माया देलखिन महाराज, स्पर्श सुख ओकरा बड नीक लगै छै, आलिंगन करत ओ। हाथी के पकड़े के लेल शिकारी की करै छै? नकली हाथी बना के ठाढ़ कऽ देलक, तऽ होइ छै हमरे कनिया छै, हमरे पत्नी छै, आबि कऽ आलिंगन करै छै, फंसि जाइ, नीचा मे इनार रहै छै, खसै धराम से पकड़ा जाइ। हिरण के एकटा माया छै, ओकरा गीत सुनै मे बड नीक लगै छै। हिरण, हिरण के पकड़े वाला की करै छै? जाके बंसी बजबै छै, बंसी के धुन ओकरा बड नीक लगै छै, आ जाके सुनलक तऽ आँखि ताँखि बंद कऽ देलक, पकड़ा गेल। तऽ ओकरा शब्द बड नीक लगै छै, ककरो स्पर्श बड नीक लगै छै, ककरो स्वाद बड नीक लगलै महाराज। अब फतिंगा के की छै माया? ओ जे देखते बॉल बढ़ते सबटा जाके ओहिमे ढाई लारे मारैत रहत। अब कहू तऽ ओहिमे नहि, ओहिमे की छै? मसाला छै, ओहिमे स्वाद छै, मौत छै, की छै? जहाँ की बॉल जरते, लालटेन जरते, जाके ढाई मारत, भोर में देखबै अहाँके पैंक तैंक उल्टल पड़ल, मरल पड़ल, कतौ किछु नहि। की भेटलै जाके पुछियौ ओकरा तऽ ओकरा रूप देखै में बड नीक लगै छै। जे बड बेसी चमक धमक हो तो नाशो कऽ दै छै व्यक्ति के, बेसी चमक धमक के चक्कर में नहि जाय। और एकटा छै महाराज भौड़ा, ओकरा ओकरा महाराज गंध बड नीक लगै छै। कमल पुष्प के पराग जे जात पीवे के लेल तो बेहोशे भऽ जाइ छै। अब कमलक फूल के जे केओ तोड़लक, ओकरा लऽ गेल महाराज बंद कऽ के पन्नी में, तऽ ओहिमे बंद भेल भेल अपन मरि गेल, दम घुटि जाइ छै। एकरा सबके तऽ एकटा के माया देलखिन, ई पांचो माया मनुख के दऽ देलखिन। एकरा स्पर्शो नीक लगै छै, एकरा स्वादो नीक लगै छै, एकरा गंधो नीक लगै छै, एकरा रूपो नीक लगै छै, एकरा सुनैयो में बड़ नीक लगै छै। जखन एकरा सबके ई दुर्गति छै तऽ पांचो के मालिक के की हेतै? हम सब तऽ अपटी खेत में फसल छी। एहि से भवसागर से पार करबाक तऽ भजन करू। भरत जी महाराज के दुर्गति भऽ गेलनि, हिरण हिरण में जन्म भऽ गेलनि। अंत समय में जकरा पर ध्यान रहत तकरे में जन्म हैत। ककरा पर ध्यान रहे? हिरण में ध्यान रहे। अब हिरण के के रक्षा करतै? हम तऽ जा रहल छी। हिरण में जन्म भऽ गेलनि, तखन भगवान के भजन केलथि तऽ भगवान उद्धार केलखिन। एकटा ब्राह्मण के पुत्र बनि कऽ जन्म लेलथि, नाम राखल गेलनि भरत जी। आ वही जन्म निहारि लेलथि, ककरो चक्कर में नहीं पड़बाके, अकलेल बकलेल बनि कऽ रहब महाराज। रहना नहीं देश बिराना, नहीं देश बिराना, रहना नहीं देश बिराना है, बिराना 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 बिराना, ना नहीं देश बिराना, ना नहीं देश बिराना। मत भूल रे नर पछुकाए, रहना नहीं देश बिराना है, रहना नहीं देश बिराना है, बिराना है, रहना नहीं देश बिराना। यह दुनिया झाड़ और झाखड़, यह दुनिया झाड़ और झाकर, आग लगे जल जाना है, आग लगे जल जाना है, रहना नहीं देश बिरा हो, रहना नहीं देश बिराना। यह दुनिया माटी का ढेला, यह दुनिया माटी का ढेला, बूंद परे गल जाना है, बूंद परे गल जाना है। यह दुनिया कागज की पुड़िया, कागज की पुड़िया, यह दुनिया कागज की पुड़िया, यह दुनिया कागज की पुड़िया, हवा बहे उड़ जाना है, हवा बहे उड़ जाना है, हवा बहे उड़ जाना है, हवा बहे उड़ जाना, रहना नहीं देश बिराना है, रहना नहीं देश बिराना, रहना नहीं देश बिराना है, रहना नहीं देश बिराना है। एक दिन पंछी उड़ जाना है, एक दिन पंछी उड़ जाना, उड़ जाना है, दिन पंछी उड़ जाना, रहना नहीं देश बिराना है, रहना नहीं देश बिराना। कहत कबीर सुनो भय साधो, सदगुरु एक ठिकाना है। ई संसार वीरान छिए, ककरो नहीं छिए। को धनम को सुता जाया, को सुहृत को च बांधवा, सकर्मोपार्जितम भोक्ता मूढ़ याहि चिरम पथी। भरत जी महाराज सबके काज तो कऽ दै छथिन, लेकिन मन से प्रेम भगवान से करै छथिन। ककरो सँ मोह नहीं, ककरो सँ आसक्ति नहीं। हिनका लोग कह लगलनि जड़ भरत छिए, जड़ छिए, मूर्ख छिए। जड़ भरत जी महाराज के पिताजी 4 महीना तक गायत्री मंत्र सिखेलखिन, लेकिन ओ रटलखिन नहीं ढंग से। कंठस्थ सबटा छनि, ब्रह्मज्ञानी छिया, लेकिन जवाबे नहीं दै छथिन। वेद मंत्र पढ़बैत पढ़बैत थाकि गेलखिन पिताजी, पिताजी मरि गेला टेंशन में, लेकिन भरत जी नहीं सुधरलखिन। भरत जी कहथिन लौकिक संसार के बात सीख की है वाला है, हमरा तो भगवान के भजन बुझले है, हुनकर नाम राम कृष्ण हरि छियनि, खूब प्रेम से भजन करै छथिन। भाई सब कहलखिन भैया एकटा काज करू, अहाँके दुनिया नीक लगैए नहि, आ दुनिया कहाँ नीक नहि लगै छै, एहिसँ बढ़िआँ अहाँके खेतमे एकटा खोपड़ी बान्हि दै छी, ओतहि बैस कऽ धान गहूँमके ओगरू। भरत जी महाराजके ओगरवाही दऽ देलखिन, आ जंगलमे जाकऽ अपन खेत सबके ओगरै छथि महाराज। नवका नवका गहूँम बाग भेलै, जाकि गहूँमक बाग भेलै महाराज, चिड़ै चुनमुनी सब तऽ आबऽ लगै छै। तऽ चिड़ै चुनमुनी सब देखलकै जे रखबार बैसल छै, जायब तऽ कहीं झठा नहि मारि दिया। तऽ चिड़ै चुनमुनीके सरदार रहै एकटा, ओ कहलकै ई महात्मा जी छथिन, ई मारे तारे नहि छथिन ककरो, सब गोटे चल प्रेम से। तऽ सब गोटे आबि गेलनि, भजन करैत रहै, तऽ भजनो अपन हुनकर सुनि रहल है। भरत जी महाराज गीत गबै छै, तब गीत गबै ले श्रोता एलै तऽ ई श्रोता ने मुँह बंद कऽ के बैसतै, पशु पक्षी एतै तऽ मुँह बंद कऽ के बैसतै। हो गीतो नाद सुने अपन आ चढ़बो करे, चढ़े चढ़े 2 बीघा के गहूँम के प्लॉट अपन चढ़ के सदा देलकै। तीसरी लग बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। राम जी की चिड़िया राम जी के खेत, राम जी की चिड़िया राम जी का खेत, खा ले रे चिड़िया भरी भरी पेट। राम जी की चिड़िया राम जी का खेत, खा ले रे चिड़िया भर भर पेट। राम जी की चिड़िया राम जी का खेत, राम जी की चिड़िया राम जी का खेत, खा ले रे चिड़िया भरी भरी पेट। राम जी की चिड़िया राम जी का खेत, खा ले रे चिड़िया भर भर पेट। खाने वाला राम खिलाने वाला राम, खाने वाला राम खिलाने खिलाने वाला राम। बीच में पड़ने का मेरा क्या काम, बीच में पड़ने का मेरा क्या काम। राम जी की जय हो जय प्रेम हो। से ताली बजा के सब ओहो। राम जी की चिड़िया राम जी का खेत, राम जी की चिड़िया राम जी का खेत। खाले रे चिड़िया भरी भरी पे, राम जी की चिड़िया राम जी का खेत। खाले रे चिड़िया भर भर पे, ओ खाले रे चिड़िया भरी भरी पे। खाले रे चिड़िया भर भर पे। सीता राम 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 सीता राम राम राम। राधे श्याम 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 राधे श्याम श्याम श्याम। खाने वाला राम खिलाने वाला राम, खाने वाला राम खिलाने वाला राम। काम को बिगाड़ने का मेरा क्या काम, काम को बिगाड़ने का मेरा क्या काम। ओ बात को बिगाड़ने का मेरा क्या काम, बात को बिगाड़ने का मेरा क्या काम। राम जी की जय हो जय हो। राम जी की जय हो जय हो। राम जी की चिड़िया राम जी का खेत, राम जी की चिड़िया राम जी का खेत। खाले रे खाले रे खाले रे चिड़िया भरी भरी पेट, खाले रे चिड़िया भर भर पेट। खाले रे चिड़िया भरी भरी पेट। ओ खाले रे चिड़िया भर भर पेट। दूसरी भरत जी महाराज बड़ा प्रेम भाव से समस्त पशु पक्षी सबके खूब प्रेम से पवाबै छथि, खूब कीर्तन सुनाबै छथिन। जखन बड़का भाय सबके पता चललनि तऽ घर से भगा देलकनि, ई मनुख नहि छौ, ई घरमे राखै योग्य नहि छौ। तऽ भरत जी महाराज के सहज देखियौ भगवान के भजन करे के कारण घर परिवार छूटि गेलै। भरत जी कहै छथिन जे घर परिवार जन्म जन्मांतर के तपस्यो से नहि छूटै छै महाराज, ओ देखियौ कनिये प्रेम से भंडारा पवेलियै ततनी में छूटि गेलै। देखै छी कनिये तऽ भंडारा पवेलियै सब जंगले जंगले घूमै छथि, विरक्त भऽ गेला, संन्यास लऽ लेलथि परिवार से, जंगल गेला, जंगल में भ्रमण करैत रहथि। जंगल में डकैत सब रहै छलै, डकैत के सरदार के बेटा के जन्मदिन रहे, भद्रकाली के मंदिर में बैल दबा के रहे, कियो नहीं भेटलै तऽ भरते जी के पकड़ि लेलकै, भरत जी के पकड़ि के लऽ गेलै। भरत जी के कनियो दुख नहीं, खूब प्रेम से महाराज मजि मजि के नहेलकनि, ललका धोती देलकनि, माला पहिरे लए देलकनि, डाला के डाला लड्डू खाया देलकनि, जतऽ तक सम्हरलनि अपन सम्हारि के देलखिन। करकरा के बहुत दिन से नूने तेल रोटी पर काज चलैत रहे। कहलखिन देखियौ भगवान के कृपा। अब जाकि महाराज कहलकनि मस्तक झुकाओ, तंत्र मंत्र सब अभिमंत्रित कऽ के जाकि ओ डकैत के पंडित, राक्षसक पंडित आब महाराज तलवार से कटतनि गर्दन के, लेकिन भद्रकाली के सहन नहीं भेलनि, हमरा दरबार में परम वैष्णव ब्रह्म ज्ञानी ब्रह्मर्षि के केओ गर्दन काटि देतै। भद्रकाली ओहि मूर्ति के फोड़ि के प्रकट भऽ गेलखिन और वह कसाई के हाथ से खड्ग छीन के जतेक डकैत रहे सबक गर्दन के उड़ा देलखिन महाराज, बद कऽ देलखिन। भद्रकाली के देख के प्रणाम केलखिन। आइ हमर श्याम सुंदर कन्हैया श्यामा बनि गेलखिन। तऽ श्याम और श्यामा में की अंतर छै? वएह श्याम छथिन और वएह श्यामा छियै, वएह कृष्ण छियै तऽ वएह कृष्णा छियै। कृष्ण मने काला होइ छै, कृष्णा मने काली होइ छै। ई पुलिंग शब्द छै, ओ स्त्रीलिंग शब्द छै। तै राम कृष्ण तू सीता ब्रज रानी राधा। भगवती कहै छथिन अहीं राम छी, अहीं कृष्ण छी, अहीं जानकी जी छी, अहीं राधा रानी छी। भरत जी महाराज विदा भेला। रास्ता में सिंधु सौवीर देश का राजा रघुगण भेटलनि। रघुगण के बड़ा अभिमान रहे, अभिमानी व्यक्ति रहे, लेकिन सत्संग करेलो, नित्य सत्संग करे ले जाइत रहे। पालकी पर बैस के एकटा कहार के मोन खराब भेलै तऽ हिनके धऽ लेलकनि, उठाओ कहा पालकी। महात्मा जी उठा लेलखिन। हिनकर सिद्धांत छनि दृष्ट पूतम निषेध पादम, ई देख के चलै छथि जे चुट्टी पिपरी नहि मरि जाय, कियाकि श्री राम में सब जग जानी। ईशावासमिदम सर्वम यत किंचित जगत्याम जगत, कण कण में भगवान छथिन। तऽ महात्मा सब तैं धीरे धीरे चलै छथि, देख देख के चलै छथि। कोनो जीव जंतु के हमरा से ओना तो ओनाहियो लोक मरिए जाइ छै, जीव जंतु मरिते रहै छै मानव जीवन मानव द्वारा, लेकिन ई नहि आब जानि के से ओकरा समेट दिए मारि दिए, नहि। जान बूझ नर करही ढिठाई, ताको नरक लिखा है भाई। ई देख देख के चलै छलखिन, कियाकि आयर धूर पर में तो नहीं चुट्टी पिपरी रहै छै पसरल, एकठाम झुंडक झुंड चुट्टी रहे पसरल, मीटिंग चलैत रहे चुट्टी सबके, अपना में गप सब होइत रहे, की केना भोज भात हेतौ से सब देखबै, झुंडक झुंड चुट्टी सब गप करैत रहै छै। ओ जे देखलखिन महाराज झुंडक झुंड चुट्टी रहे, कहलखिन यदि हम पैर देबै तऽ कहीं पिचा नहि जाय, नमहर टेक देलखिन। नमहर टेक देलखिन तऽ सब कहार के पैर नमहर भऽ गेलै। नमहर भेलै तऽ पालकी हिललै, रहुअन के माथा में ठक देलक बरेरी, कपार में महाराज एते टा के पत टेटर भऽ गेलै। ओ पालकी से उतरि कऽ लगलखिन पीटऽ कहार सब, अपना कहार सुख मारलखिन तऽ कहलखिन सरकार हमर दुख नहि, नवका जे एलै हँ कहार एकरा ट्रेनिंग नहि भेटल छै एखन, ई केलक। तऽ कहलखिन बड़ा मोटगर डटगर, कहलखिन एतेक देह अजेगर सनक भगवान देने छथुन, ठीक से चललो नहि होइ छ। एहि तरहे जखन लाठी उठेलखिन तऽ भरत जी महाराज सोचै छथि ई शरीर तऽ ब्राह्मण शरीर ब्रह्मर्षि के शरीर छियै, अगर एहि शरीर पर एको लाठी लागि गेलै तऽ कुलम समूलम दहती, एहि पाप के कारण एकरा वंश सहित नरक में जाय पड़तै। लेकिन एकर पालकी उठेलहुँ, एकर भार अपना जीवन में लेलहुँ, तऽ जकर भार जीवन में ली तकर उद्धार करी। तऽ रघुगण बड़ा सुंदर उपदेश देलखिन, अकोविद कोविद वाद वादान बदस्यथो नाति विदाम वरिष्ठ। हे राजन, जे शरीर के हम मोटगर डटगर कहै छी ओ हम नहि छी, और हम जे छी तकरा लाठी से के कहैए वज्रो से डर नहि छै महाराज। नयनम छिंदन्ति शस्त्राणि नयनम दहति पावक, जे हम छी तकरा केओ मारि नहि सकैए, हम अजर अमर छी। अजो नित्यम शाश्वतो यह पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे। हम अहाँ नहि मरबै महाराज, लोक कहै छै हम मरि जेबै, नहि मरि सकै छी हम। यदि अहाँ मरि गेलियै तऽ 40 साल के बाद अहाँके फोटो किया टंगल, किया लोक याद करैए अहाँके, अहाँके नाम से एकोदिष्ट किया भऽ रहल है, अहाँके नाम से किया बरखी भऽ रहल है? जखन जन्म होइत देरी मृत्यु, जन्म होइत देरी ओकर मृत्यु निश्चित छै, मृत्यु होइत देरी जन्म निश्चित छै। गीता में दिलखिन जातस्य ही ध्रुवो मृत्यु ध्रुवम जन्म मृतस्य च, जिसका जन्म हुआ उसकी मृत्यु और जिसकी मृत्यु उसका जन्म निश्चित है। तो 40 साल के बाद ककरा अहाँ दऽ रहल छी पिंड, ककर बरखी कऽ रहल छी अहाँ? एहि आत्मा के कऽ रहल छी, कियाकि आत्मा अज छी, अज मने होइ छै ब्रह्म, अजो नित्य, ओ नित्य छै, एके रंग रहै छै, ओ बदलै नहि छै, ओ छोट पैघ नहि होइ छै, ओ जवान बूढ़ नहि होइ छै, ओ जर्जर नहि होइ छै आत्मा। अजो नित्य शाश्वतोयम, ओ शाश्वत छै, हन्यते न हन्यते, ओकर मौत नहि होइ छै। हन्य माने शरीरे, शरीर नष्ट होइ छै महाराज, ई शरीर तऽ खोलसा छी, कपड़ा फाटि गेल दोसर कपड़ा लिअ। ठीक तहिना आत्मा जहन देखै छथिन ई शरीर आब रहै योग्य नहि, तऽ दोसर शरीरमे प्रवेश कऽ जाइ छै। ओहि आत्माके कनियो कष्ट नहि होइ छै, ओ कनियो दुख नहि होइ छै। न शोको न जरा तस्य, उपनिषदमे कहै छथिन ओकरा शोक नहि होइ छै, ओकरा जरा नहि। अहाँ कहि रहल छी द्वादशा दिन अंगनामे बबाहेर तोड़ै छी, ओकरा कोनो मतलब नहि छै। अहाँ दाह संस्कार करै कलामे कहि रहल छी, ओ हँसैत रहै छै, देखियौ माया, हम तऽ मुक्ति प्राप्त कऽ गेलहुँ और ई कहि रहल है। हम अहाँ आदमी मरि जाइ छै तकरा वियोगमे मासक मास खेनाइ छोड़ि दै छी, ओ खेनाइ छोड़ि देबै ताहिसँ अहाँके बीपी के गोटी खुआबै लए नहि आयत, ओ अहाँके दवाइ करबै लए नहि आयत, जकरा चक्करमे अहाँ कहि रहल छी। जे चलि गेलै से चलि गेलै, जे अहाँके प्राप्त है तकर रक्षा करू सबसँ पहिले। शरीर रक्षणोपाय क्रियन्ते सर्वदा बुधे, एहि शरीरके संरक्षण करू, कियाकि शरीरेसँ सबटा, अपने ठीक रहब तऽ सब ठीक, अपने ठीक नहि तऽ केओ ठीक नहि। रातिमे अहाँके जे कष्ट हैत तऽ सुतलमे के हैत अहाँके पानि पियाबै लए? अपने शरीर स्वस्थ रहत तऽ अहाँके कल पर जाकऽ पानि पी सकै छी। पराधीने धने जाते, और जखने पराधीन भऽ जायब तखन अहाँके सब सुख समाप्त भऽ जायत। पराधीन सुख सपने हूँ, तैं शरीरके रक्षा करू। और एहि आत्मा के स्वयं मानि के, आत्मा रक्षितो धर्म, शरीर रक्षितो धर्म नहि। आज कुकर्म कऽ रहल छी आत्मा द्वारे नहि, शरीर द्वारे कऽ रहल छी। एहि आत्मा के नहि भूख से मतलब छै, नहि आत्मा के प्यास से मतलब छै, नहि आत्मा के नींद से मतलब छै, नहि आत्मा के सुख सज्जा से मतलब छै, एहि मतलब छै शरीर के। कुकर्म ककरा लेल कऽ रहल छी? जे अहाँके संगे नहि दे तकरा लेल कऽ रहल छी। अहाँ शरीर अहाँके संग देबे नहि करत, आत्मा के एकर जरूरते नहि छै। हे राजन, अहाँ जे अभिमान कऽ रहल छी, पालकी में बैस के अहाँ जा रहल छी, अभिमानी व्यक्ति दोसर के दुख दर्द नहि बुझै छै। अहाँके तऽ अपना से मतलब है, लेकिन एहि चुट्टी में जे प्राण छै तकरा से मतलब है, एहि जीव जंतु के दुख से मतलब है। और कहै छी हम सत्संग करे ले जाइ छी। हम भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प अगर बन सके नहीं तो कांटे बनकर मत रह। दोसर के नीक नहीं कैल हुआ तो दोसर के खराबो नहीं कर। उंगली माल के की शिक्षा दिलखिन महात्मा बुद्ध? अगर तुम जोर नहीं सकते तो तोड़ने का अधिकार किसने दिया? अगर तुम रक्षा नहीं कर सकते हो तो मारने का अधिकार किसने दिया? अगर अहाँके केओ कहे जे माछ के जियाल है तो अहाँ बुते जिया सकै छियै? नहीं जिया सकै छियै तऽ मारे के अधिकार के देलक अहाँके? अहाँ दालि गहूम चाउर धान इत्यादि काटै छियै तऽ अहाँके अधिकार है, अहाँ फेर से धान रोपबै, अहाँ फेर से गाछ लगा सकै छी। गाछ कटै छियै तऽ गाछ लगबै छी, अहाँ फल खाइ छियै तऽ फल लगबै छी, अहाँ दूध पीबै छियै तऽ अहाँ गायके संरक्षण करै छी अहाँ। लेकिन जकरा अहाँ मारि देबै तकरा जियाबैके अधिकार अहाँके नहि है। ताहि दुआरे जे अधिकार सीमा से बाहर रहे तकरा स्पर्श करे के अधिकार नहीं है। हे राजन, ज्ञानम विशुद्धम परमार्थमेकम अनंतरम त्ववर ही ब्रह्म सत्यम। भगवान तो सब ठाम छथिन, भगवान तो नौकरों में छथिन, भगवान तो पत्नियों में छथिन, भगवान पतियों में छथिन, भगवान तो सब में छथिन। ताहि दुआरे सबसे प्रेम करबाक चाही व्यक्ति के। हे राजन, जावे भगवान से गुरु से व्यक्ति प्रेम नहीं करे तावे मन का अभिमान समाप्त नहीं है। बिना महद पाद रजोभिषेकम, जावे अहाँ अपना से श्रेष्ठ व्यक्ति के चरण रज माथा से नहीं लगाएब तावे ने अहाँ के यज्ञ अहाँ के उद्धार करत, नहीं तपस्या उद्धार करत, नहीं दान उद्धार करत, नहीं अहाँ के कोनो चीज देवता के उपासना उद्धार करत। जावे अहाँ के अभिमान खत्म नहीं है, जाबे हृदय में पवित्र भावना प्रकट नहीं है ताबे संसार में क्यों कल्याण नहीं कऽ सके। जाबे हृदय पवित्र नहीं भेल, मन पवित्र नहीं भेल, अंतःकरण शुद्ध नहीं भेल, अहाँके भक्तियो अहाँके कल्याण नहीं करते। भक्ति कल्याण कखन करै छथिन? भक्ति स्वतंत्र परम गुण खानी, बिनु सत्संग न पावे प्राणी। जाबे हृदय निर्मल नहीं होइ छै ताबे भक्ति महारानी हृदय में नहीं जाइ छथिन। हृदय निर्मल केना हेतै? तऽ जखन व्यक्ति कथा सुनै छथि, अपना से श्रेष्ठ व्यक्ति लगमे जाकऽ बैसै छथि, हुनका से हितोपदेश सुनै छथि, अंतःकरणके पवित्र करै छथि, मनके मलिनताके बाहर करै छथि, हृदयमे शुचिता, पवित्रता, शुद्धता, सहजता, सरलता जखन हृदयमे अबै छथि तखने जीवके हृदयमे भक्तिके प्रकाश पुंज प्रकट होइ छै महाराज। ताहि दुआरे हे राजन, हृदयके पवित्र कऽ लिअ, एहि बुद्धिके शुद्ध कऽ लिअ। ओ कखन हैत? तखन जखन अहाँ नित्य प्रति भगवत कथाके सेवन करब। निषेव्यमाणो दिनम मुमुक्षोर मतिम सतिम यच्छति वासुदेवे, यत्रोत्तम श्लोक गुणानुवाद प्रस्तूयते ग्राम्य कथा विघात। और संसारक जे विषय वार्ता छै तकरा अलग से हटि जाय। सांसारिक चर्चा, दोसर के निंदा यहाँ के कल्याण नहीं करत। यहाँ जतेक सुने में नीक लगे, अहाँ को पाप में धकेल दे तो नरक में जा पड़े। ताहि दुआरे गलत चर्चा नहीं सुनी, नहीं गलत चर्चा करी, नीक चर्चा की चर्चा तो कहलखिन महाराज यत्रोत्तम श्लोक गुणानुवाद। नीक व्यक्ति के चर्चा करी, नीक अहाँके गुण हैत, और सबसे नीक तो भगवान छथिन, भगवानक चर्चा करी। और यदि अहाँके अभिमान है जे अहाँ राजा छी, एहि शरीर के देखियो कनि, अहम पुरा भरतो नाम राजा विमुक्त दृष्ट श्रुत संग बंध। ऐसे पूर्व जन्म हम एहि संपूर्ण अजनाभ वर्ष के राजा रही। अहाँ तऽ कनिएटा देश सिंधु, सिंधु देश पाकिस्तान में छै, कतेटा के सिंधु छै, सिंधु प्रांत कतेटा के छै जतऽ से सिंधक नमक अबै छै महाराज। सिंधु प्रांत कनिए टा के छै। अखने जे स्ट्राइक भेलै हँ तऽ सिंधु प्रांत एक रत्ती के छै। अहाँ सिंधु देश के राजा छियै, एतेक अभिमान है, और हम भरत नाम के राजा, संपूर्ण भारत वर्ष के राजा। लेकिन एकटा हिरण के से प्रेम भऽ गेल। हमरा अभिमान रहै जे हम भगवान के परम भक्त छी, हमर उद्धार हेबे करत, हम भगवानक बेटा छी। लेकिन हमर सब अभिमान ओहिना के ओहिना रहि गेल, हमर विनाश भऽ गेल। ताहि दुआरे हम नहि चाहै छी जे अहाँके विनाश हुए। ओ पैर पर खसि पड़लखिन। ना हम विसंके सुरराज वज्रा न त्रक्ष शूला न यमस्य दंडात। ओ जाके देखलखिन गौर से तो महात्मा जी तो 20-25 दिन से ढंग से नहेनैयो नहि रहथि। माथा पर में एक लोटा पानि देलखिन, भऽ गेलै। स्नान तऽ स्नाने छियै ने, भऽ गेलै। नियम छियै, नियम कऽ लेलथि। आब तऽ हम खूब शरीरके पवित्र करे दुआरे अपन घसै छी, महात्मा सबके सबसँ कोन मतलब छै। तऽ ततेक कारी खटखट भऽ गेलखिन जे जनौ और देह एके रंग भऽ गेल रहै। जनौ सटल रहै से लगे एके रंग, कारी खटखट जनौ सेहो आ कारी खटखट देह सेहो एके रंग भऽ गेलनि मैल से। ओ गौर से देखलखिन तऽ जनौ देखाइ पड़लनि। तखन पैर पर खसलखिन और कहलखिन, सरकार हमरा जमराज के दंड से डर नहीं है, लेकिन ब्राह्मण के अपमान से डर है, हमरा क्षमा कऽ दिअ। तखन सिंधु सौवीर देश के राजा के उद्धार केलखिन। कथा सुना के हृदय पवित्र भऽ गेलनि। ओहि दिन से महाराज एकदम सामान्य बनि के चलऽ लगला। आगू जाके महाराज नरकादिक लोक के सेहो वर्णन केलखिन हेँ। जीव हत्यादि जे करैए तकरा नरक जाय पड़ै छै, मांस मदिरा के सेवन करे वाला के नरक जाय पड़ै छै, परस्त्री के सेवन करे वाला के नरक जाय पड़ै छै, दोसर के धन धन संपत्ति के हरण करे वाला के नरक जाय पड़ै छै, अनेक प्रकार के अपकर्म करे वाला के नरक जाय पड़ै छै। तऽ परीक्षित जी महाराज कानऽ लगलखिन, लोक के कल्याण तखन केना हेतै? कहलखिन जेना शरीर में रोग भेला पर लोग डॉक्टर लग में जाइए, तहिना पाप भेला पर में गुरु के शरण में जाए, भगवान के शरण में जाए, भक्ति के शरण में जाए, भागवत कथा के शरण में जाए और भगवान के भक्ति कऽ के ओहि पाप ताप के नष्ट करी, मन में दृढ़ निश्चय करी जे आब ई दोबारा पाप नहीं करब। संसारक व्रत व्रत इत्यादि कला से लोग फेर पाप करऽ लगे है, लेकिन के चित केवलया भक्त्या वासुदेव परायणा। भगवान के भक्ति जखन लोग करऽ लगे छै तहन शरीर से पाप धीरे धीरे अपने नष्ट होबऽ लगे छै। जेना सूर्य के सामने में जाओ तो देह से जार धीरे धीरे अपने खत्म भऽ जायत, एके बेर में नहि खत्म भऽ जाइ छै। जेना जेना रौद लगै छै देह में तना तना ठंडा, जेना भीजल कपड़ा दिलिए रौद में एके बेर नहीं ने सुखा जेतै, ऊपर से नीचा धीरे धीरे धीरे, नीचा से ऊपर धीरे धीरे। ठीक तहिना जा कि भक्ति मार्ग में अबै छथि व्यक्ति तऽ धीरे धीरे सब पाप नष्ट भऽ जाइ छै। उदाहरण देलखिन अजामिल सनक महापापी, कान्यकुब्ज दुजे कस्मिन कस्मिन कान्यकुब्ज दुजे कश्चित दासी पति रजामिल। अजामिल नाम के महापापी बेस्या के संग में महापाप पापी भ गेला, दारू पीबे वाला, मांस मदिरा के सेवन करे वाला। और एक दिन संजोग से महाराज गांव में महात्मा सब कीर्तन भजन करे तेलखिन। मारे एकरा हटाओ, हटा दियो उठ के। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान। मधुबनी नहीं, नहीं जाओ कला जय कलाम ल ले। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। गाम में एलखिन महात्मा सब कीर्तन भजन करे तब ओ बेसिया से ओ हुनका मानदान करे घर अनलके। महात्मा सब ओकरा घर गेलखिन तऽ घर में जाइत देरी बुझि गेलखिन महापापी के घर छी। दया लागि गेलनि कियाकि अजामिल बचपन में पंडित रहथि, पंडितक बेटा रहथि, धर्म करैत रहथि, अयम ही श्रुत संपन्न। दया लगलनि जकरा कुसंग भऽ गेलै एहि बेश्याके, ताहि दुआरे ई महापाप कऽ रहल है, से नहि तकर उद्धार कऽ के जाय, यदि पैर देलियै तऽ उद्धार हुए। भोरमे अजामिल जखन दारूके नशा टूटलै तखन एलनि शरणमे, प्रणाम केलकनि, बाबा की करी जाहिसँ अहाँके मन खुश हैत? बाबा कहलखिन अहाँके 9टा बेटा अइ, 10म बेटा होयवला अइ, बेटाके नाम नारायण राखि लेब अहाँ, बस एतनी चाही हमरा। हमसब तऽ भगवानके नामके लेल व्याकुल रहै छी। अजामिल बच्चाके नाम नारायण राखि देलखिन। 88 वर्षक उम्रमे जखन जमदूत एलखिन मारैके लेल तऽ अनायास ओ छोटके बच्चासँ जे प्रेम भऽ गेल रहै, बुढ़ारी अवस्थामे धिया पुता बच्चासँ स्नेह प्रेम होइते छै महाराज, आ छोट बच्चासँ आओर बेसी प्रेम रहै छै, जे जतेक लगमे रहल तकरासँ बेसी प्रेम। बड़का सब तऽ अपन काज धन्धामे लागि गेलै, छोटका लगमे रहै छलनि, ओ जे खलाइत रहै तऽ ओकरे नाम मुँहसँ निकलि गेलनि, दूरे क्रीडन का सक्तम पुत्रम नारायणा होयम, बेटा नारायण बचाओ। तो बच्चा नारायण तऽ नहि दौड़लनि, लेकिन भगवान के भक्त सब आबि कऽ अजामिल के रक्षा केलखिन। जमदूत कहलकनि सरकार ई पापी है, ई बालो नारायणो नामना पित्रोश्च दयितो वृषम, ई अपन बच्चा के नारायण कहि के पुकार केलकै हँ। भगवान के भक्त कहलखिन जे भगवाने के नाम नारायण छियै, कृष्णेति मंगलम नाम यस्य वाची प्रवर्तते तस्य भस्मी भवन्त्यासु महापातक कोटयः। जखने जीव कहुना के मोन से अथवा कुमोन से, भाव से चाहे अभाव से, श्रद्धा से अश्रद्धा से, आलस्य से चाहे परिश्रम से, जखने भगवानक नाम लोक के मुंह से निकलि जाइ छै तखने पाप नष्ट भऽ जाइ छै। राम कृष्ण कहैत दरी पाप नष्ट, राधे राधे कहैत दरी पाप नष्ट, सीते सीते कहैत पाप नष्ट। लेकिन कारण की छै, किया नहि हमर सबके पाप नष्ट होइया? कियाकि हम अहाँ एकरा बहाना बना लेने छियै। राधे राधे कहबै आ पाप नष्ट हेतै तऽ आगू से फेर पाप करैत रहब, फेर पाप कऽ लेब कनि दिन, फेर कहि देबै 10 बेर राम राम। लेकिन नहि, एनामे पाप नष्ट नहि होइ छै। अहाँ घरमे आगि लगा दियौ, पानि ढारियौ, आ जाके मिझेले फेरसँ आगि लगा दियौ तऽ घर जरतै कि नहि जरतै से हमरा कहू। एते दूर साफ कऽ लेबै, एते दूर छोड़ि देबै, फेर गन्दा लगा लेब तऽ गन्दा रहबे करतै कि नहि रहतै से कहू। तऽ भगवान के नाम के बहाना बना के व्यक्ति घोर पाप करै छै तऽ ओ पाप नष्ट नहि हैत। वज्र लेपो भविष्यति, जान बूझ नर करही डिटाई वाला काज नहि चलत। प्रायश्चित की छियै? आब ओ काज हम दोबारा नहि करब। मानि लिअ एक बेर पुलिस अहाँके पकड़ि लेलक दारू पीबै तऽ छोड़ि देलक, चलू भाय ठीक छै, पहिलुक बेर छै, एकरा छोड़ि दहक। आ फेर दोबारा पकड़लक तऽ तखन ढंगसँ अहाँके गोलिया दै छै अहाँके मारैत मारैत। ठीक तहिना एक बेर पाप नष्ट भऽ गेल, फेर बार बार अहाँ पाप करबै तऽ नामके ई बहाना बनेने भेलै महाराज। एहन व्यक्तिके पाप नष्ट नहि अछि। पाप कखन नष्ट हेतै समूल रूप से? तऽ जखन अहाँ दृढ़ निश्चय कऽ लेबै जे आब ई दोबारा कर्म हम दुष्कर्म नहि करब। नाम के बहाना में आश्रय लऽ के ई पाप केनाइ बढ़िया बात नहि छै। ताहि दुआरे एकरा हम लऽ जेबै। जमदूत कहलकै हम नरक लऽ जेबै। भगवान के भक्त कहलखिन नहि, भगवानक नाम कहुना के लोक लेते तैयो ओकर उद्धार हेतै। सांकेत्यम पारिहास्यम वास्तवम हेलनमेव वा, संकेत कऽ के लो, चाहे कुचिष्टा कऽ के लो, चाहे अवहेलना कऽ के लो, चाहे कहुना के मजाक कऽ के भगवानक नाम ले, लेकिन तैयो भगवान भगवान अग्नि के समान छथिन, ओ पवित्र कऽ दै छथिन। अजामिल के उद्धार कऽ देलखिन। ई जे सत्संग सुनलकै अजामिल तऽ बुद्धि बदलि गेलै। अजामिल के लऽ के लऽ के डायरेक्ट लऽ के नहि चलि गेलखिन। अजामिल के सामने में जे डिस्कस भेलै अहाँके, अजामिल के आत्मग्लानि भेलै, देखियौ धोखा से हमरा नारायण नाम मुँह से निकलल तऽ हमर उद्धार करै लए आबि गेला ई सब। हम केहन पाप कर्मी छी, दुष्कर्मी छी, अपन माय बापके मारलहुँ, अपन पत्नीके हत्या केलहुँ, अपन बेटा सबके भगा देलियै, एहि वेश्याके संग केलहुँ, दारू पीलहुँ, चोरि केलहुँ, अपकर्म केलहुँ, मांस खेलहुँ, ब्राह्मण भऽ के एते पाप कर्म केलहुँ, लेकिन भगवान हमरा पर दया केलनि। आइ हम दृढ़ निश्चय करै छी। अजामिल कहै छथिन जे आब हम दुष्कर्म नहि करब, आब हम पाप कर्म नहि करब, आब हम ककरो कष्ट नहि देबै महाराज, आब हम ककरो जे छै से निंदा कुचिष्टा नहि करब, और जीवन पर्यंत हम सबके सहायता करबै, हम नीक कर्म करबै महाराज। ताहि दुआरे विमुच्यतमिमं बंधम अविद्या काम कर्मजम सर्वभूत सुहृच्छांतो मैत्र करुण आत्मवान। दुखी पर दया, सबसे मित्रता के व्यवहार, सब प्राणी के हित करबे हम, और हम पूरा संयम से रहब हम। तखन अजामिल के लेल विमान एलनि हरिद्वार में। ई जहाँ सोचैत हेबै एक बेर कहलखिन विमान एलनि बैस के चलि गेलखिन, से नहि। एक बेर कहला पर भगवान कृपा करे लेल एलखिन। हमरो अहाँके जीवन में बार बार कृपा, ई भागवत की छी, कृपा छी। मंदिर चलि जाइ छी हम, नहीं अपन भाग्य रहे हैं तो संगी साथी के भाग्य चलि जाइ छी। संगी साथी के चलू ने कनि अबै छी मंदिर पर से, चलू ने कनि बाबा धाम से अबै छी। चली ने कनु, चलू ने कनी वृंदावन सब। ई हुनकर भाग्य से अहाँ पहुंच गेलहुँ ओतऽ, तऽ भगवान अहाँके भाग्य देलनि जे बुद्धिके बदलू। लेकिन सुनलाके बाद ओहिना के ओहिना, तखन तऽ सुनैत रहू, जाइत रहू, अबैत रहू, जाइत रहू, आबैत रहू। एकटा प्रचार दै छै टीवी में, धोते रहो, धोते रहो, धोते रहो, खरबा साबुन धोते जाओ, धोते जाओ, निगाह साबुन एके बेर में पवित्र। ठीक तहिना महाराज जीवन में आयत अबैत रहू, जाइत रहू, आया राम गया राम, आया राम गया राम। जावे दृढ़ निश्चय नहीं करबे, दृढ़ लगन नहीं लगबे महाराज, ताबे कल्याण होय वाला नहीं है। एहि तरह महाराज अजामिल के उद्धार केलखिन। तो भगवान के नाम कते पवित्र छथिन। एक बेर कहला पर यदि भगवान अपन दूत के पठा देलखिन तो बार बार ताहि दुआरे भगवान के नाम लोक लैत रहैया। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आगू दक्ष प्रजापति के वंश के वर्णन छै। दक्ष प्रजापति 60 टा बेटी के जन्म देलखिन। पहले 10,000 पुत्र के जन्म देलखिन तो नारद बाबा सबके बाबाजी बना देलखिन। नारद जी के श्रापो दऽ देलखिन, 2 घड़ी से बेसी कतौ टिकब नहीं। बाद में 60 गो बेटी के जन्म देलखिन। ओ 60 गो बेटी में देवता, दानव, मानव, पशु, पक्षी, जानवर, कौछ, बिच्छू, माछ, हाथी, घोड़ा, ई जतेक देख रहल छियै दक्ष प्रजापति के सबटा नैत नातिन छथिन। इएह वंश में विश्वरूप भेलखिन, जिनका माध्यम से देवराज इंद्र के नारायण कवच के ज्ञान प्राप्त भेलनि। बाद में विश्वरूप के मारियो देलखिन इंद्र, कियाकि राक्षसों के नाम से वो पूजा पाठ कऽ दै छलखिन, दक्षिणा लै छलखिन देवराज इंद्र से, आ कनी कनी के पूजा पाठ राक्षसों के नाम से, कियाकि नानी गाम राक्षसे के ठमा रहे, राक्षस के वंश के बचबे द्वारे। इंद्र के ब्रह्महत्या के दोष लगलनि तऽ स्त्री, जल, धरती और गाछ के बांटि देलखिन। तैं स्त्री के मासिक 4 दिन मासिक धर्म होइ छनि, गाछ में गोंद होइ छै, पानि में बुलबुला होइ छै, धरती में ऊसर होइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आगू जाके महाराज जखन विश्वरूप के वध भेलनि तऽ विश्वरूप के पिताजी वृत्रासुर नामक राक्षस के प्रकट केलथि। इमहर बातचीत के करै छलियो दलान पर में, गपशप नहीं करू अहाँ सब, बातचीत एतेक लग में रहि कऽ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। वो राक्षस से प्रकट भले महाराज, वो देवराज इंद्र के परास्त कर दिलके। इंद्र शत्रु विवर्धस्व, इंद्र का शत्रु प्रकट हो, इंद्र को विनाश करने वाला। लेकिन तामस से उठल रहे, तामस उठल रहे तो काल में पूजा पाठ नहीं करी। तामस में की सब नहीं करबाक चाहिए, भोजन करे ले नहीं बैसी, पूजा पाठ नहीं करी, लह लह करैत रही तो पूजा नहीं करी। पहले पानि तानि पीबी, खा पी ली, कोनो एकांत में जाके पहले भोजन तोजन कऽ ली, बढ़िया जगह जल तल दिए, आ तखन आबि कऽ पूजा तूजा करी, मोन हल्लुक हुए तखन। कियाकि कहबाक रहते ओ अ कहबै आ, तामस में इंद्र शत्रु विवर्धस्व, जत अकार के प्रयोग करबाक चाही तत आकार के प्रयोग भऽ गेलनि। तैं इंद्र के हाथे मरे वाला बेटा जन्म लऽ लेलकै, इंद्र के मारे वाला नहीं। एकटा शब्द यदि गड़बड़ हेतै संकल्प करे काल में, ताहि दुआरे ध्यान राख, अगर अहाँ नहीं सुनलिए तो मौन भऽ जाओ, बजै के नहीं काज छै किछु बीच में। ओहि बीच में जे दालि खेसारी मौसरी बाजि देबै सब संकल्पे में जुड़ि जेतै, अगला में किछु नहीं बजबाक छै। पंडीजी जे पढ़ेता से अहाँ बजियौ, अगर अहाँ नहीं बुझलिए तो मौन भऽ जाओ। पंडीजी फेर से रिपीट करथिन ओतऽ, लेकिन अहाँ नहीं कहबै बीच में, पंडीजी फेर से कहियौ, पंडीजी एना कहियौ, तखन अहाँके दोष लागि जायत, कियाकि अहाँ जजमान छी, अहाँ आचार्य नहीं छियै। अखन आचार्य अहाँके दोसर केओ छै, अहाँके दोष लागत। ई सब चीजके विचार करबाक चाही। वृत्रासुर तैं राक्षस बनि कऽ प्रकट भेलखिन। जतऽ इंद्र के मारे वाला बेटा हेबाक चाही, ओतऽ इंद्र से मरैये वाला बेटा भऽ गेलै। इंद्र के परास्त तऽ जरूर कऽ देलखिन, लेकिन भगवान के शरण में जखन इंद्र गेला तऽ दधीची बाबा के देश हड्डी मंगायल गेलै, जैसे वज्र के निर्माण भेलै। और आब महाराज युद्ध हेतै तो राक्षस के बुद्धि बदलि गेलै। ओ राक्षस पूर्व जन्म धर्मात्मा रहे। राक्षस पूर्व जन्म में चित्रकेतु नामक राजा रहे, सब गोटे कथा बुझल है। 1 करोड़ पत्नी रहन चित्रकेतु के। कते पत्नी रहन? 1 करोड़। चित्रकेतु वैसे पूर्व जन्म में व्याधा रहे, शिकारी रहे, एकटा जंगल में आगि लगा देलखिन, 1 करोड़ जीव मरि गेलै। ओ जे 1 करोड़ जीव मरले से बदला लै के लेल कनिया बनि के ले, पत्नी बनि के ले। के कखन अहाँके दुश्मनीके बदला निकालै लए आबि जायत, ई कहनाइ कठिन छै महाराज। ओ पत्नियो आबि सकै छथि, ओ बड़ो आबि सकै छथि, ओ बेटो आबि सकैए, ओ केओ आबि सकैए। पूर्व जन्मक ऋण कर्जाके चुकाबैके लेल ओ परिवारमे सम्बन्धी बनि कऽ अबै छै महाराज। जकरासँ लोकके दुख पहुँचै छै तऽ बुझियौ तऽ पूर्व जन्ममे एकर धार नहि छै, तैं हमरा कष्ट दऽ रहल है। ओ 1 करोड़ जीव भऽ गेलै कनिया, और चित्रकेतु के कनिया बेला भऽ गेलै। एकटा महात्मा जी फल देलखिन, जाउ अपना पत्नी के देबनि तऽ अहाँके बच्चा हैत। तऽ बाँटि बाँटि कऽ नहि देबाक चाही, कनिया एतेक पोसबै आ देबै एकेटा कनियाके। एकटा कनियाके खाय लए देलखिन। ई जतेक महाराज रहै 99,99,999, ई सबटा बच्चाके जहर खुआ कऽ मारि देलखिन। ओहि बच्चाके मुँहमे बाबाजी भऽ गेला नारद जी से शिक्षा प्राप्त कऽ के। एक दिन देखलखिन पार्वती मैया भोला बाबा के कैलाश पर्वत पर बैसल प्रवचन करैत, जगदम्बा के संग महादेव भक्ति के उपदेश करैत रहथिन। तऽ हिनकर मोन में महाराज कुमोन भाव आबि गेलै कि कहू तऽ अपना कनिया संगे बैस के कतौ एक संगे प्रवचन देथिन। भोला बाबा पार्वती मैया श्राप दऽ देलखिन कि भले अहाँ महात्मा भऽ गेलहुँ, लेकिन अहाँके बुद्धि नहि बदलल अखन तक, अहाँके बुद्धि पवित्र नहि है। हम जगत जननी छी और अहाँ हमरा में कनिया के भाव देखलियै हँ। माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर। ताहि दुआरे देवी देवता के कुचिष्टा नहि करियन कखनो, भगवान पर में आक्षेप नहि करियन कखनो। भले हमरा सबके अधिकार है बियाह काल में हम सीताराम जी के गैर पड़बै, मिथिला के वासी के अधिकार छै, तऽ बियाहे काल में ने कि सब दिन घरे पड़बै, जखन मोन है तखने गरियाबऽ लगबै, तऽ जखन ओझा के मूड गरम हेतनि कहियो कपार फोड़ि देतै दीठा लग। सब दिन जहाँ हरदम गैरे पड़बै ने, ऑफिस में बैसल तखनो जाके गैरे पड़बै, मित्र लग में बैसल ततो जाके गैरे पड़बै, घर में भोजन करै छै तखनो गरियाबऽ लगबै, तऽ ओझा के मूड गरम भऽ जेतै। कियाकि समय सुहावनी गारी बिराजा, समये पर गैर बढ़िया लगै छै। समय समये पर मे गैर, आ समय कखन तऽ जखन बियाह के बेर रहै छै तखन लोक सएह ने होइ छै। समय देबै छथिन तऽ गला काट लियौ रे, तऽ हरदम गला काट लियौ रे। जखने रोडो पर भेट जेता तऽ गला काट लियौ रे। ठीके नहि, समेत के मूड गरम भऽ जाय, गला ठीके काटि देता। समय पर मे सब चीज। इंद्र के जखन महाराज हाँ श्राप देलखिन पार्वती मैया, जा राक्षस भऽ जाओ, तैं राक्षस भेलथि। लेकिन भोला बाबा के दया लगलनि। भोला बाबा कहलखिन देखियौ किछु वरदानो दियौ, अहाँ माँ छियै, माय के एहन नहि हेबाक चाही। तऽ पार्वती मैया कहलखिन राक्षस तऽ जरूर हेतथि, लेकिन भक्ति हिनका हृदय में रहतनि। आइ जखन विश्वरूप जखन वृत्रासुर युद्ध करे लए एलथि इंद्र संगे, तऽ ओहि वज्र में भगवान के दर्शन भेलै। ओ वज्र जे उठेलखिन दधीची बाबा के हड्डी, तऽ महात्मा के तऽ देह में भगवान रहै छथिन, तऽ हड्डी में भगवान के दर्शन भऽ गेलनि। तऽ 4टा श्लोक में भगवान के पुकार केलखिन। अहम हरे तव पादैक मूल दासानुदासो भवितास्मि भूयः मनस्मरेता सुपतेर्गुणांस्ते गृणीत वाक कर्म करो तु काय। हे नाथ, हम बुझै छी हमर मौत है निश्चित है, और अहाँ सदैव धर्म के रक्षक छी। जतऽ देवता रहथिन, जतऽ धर्म रहथिन, तते अहाँ निवास करै छी। लेकिन हे नाथ, हमर सौभाग्य है जे अहाँके हाथे हमर मौत हैत। दधीची बाबा के देह से हड्डी के जे हड्डी से जे वज्र के निर्माण भेलै, जखन हमरा देह में स्पर्श हैत तऽ हमरा परम गति के प्राप्ति हैत। हम भाग्यशाली छी। तऽ भगवान प्रकट भऽ गेलखिन। भगवान कहलखिन वाह भक्त हो तो एहन घरों में लोग के मन नहीं पड़े छै भगवान, ई तऽ राक्षस है और युद्ध करे काल में एकरा भक्ति स्मरण आबि गेलै, भजन स्मरण आबि गेलै, भगवान के स्मरण आबि गेलै। भगवान इएह देखै छथिन एकर भाव केहन छै, कोन स्थिति परिस्थिति में हमर नाम लऽ रहल है, कोन स्थिति परिस्थिति में हमर पूजा कऽ रहल है, कोन स्थिति परिस्थिति में ई मंदिर जा रहल है। भगवान ई देखै छथिन हम अहाँ तऽ जाबे निचेन नहि हैब ताबे नहि जायब। जीवन में कहियो निचेन हेबै? ई संसार पटपटेनी लागल छै सबके। कोन घर एहन छै जतऽ नहि छै महाराज? देखाउ तऽ कनी। गृह कारज नाना जंजाला ते अति दुर्गम शैल विशाला। सब महाराज फसल छै। इएहमे भजन करबाक छै, अलग से नहि। चलैत फिरैत उठैत बैसैत खाइत पीबैत भगवान के भजन करू। भगवान कहलखिन मांगू की ले? कहलखिन सरकार यदि अहाँ देबऽ चाहै छी तऽ हमरा स्वर्ग नहि चाही, वैकुंठ नहि चाही, ब्रह्मलोक नहि चाही, शिवलोक नहि चाही, चौदह भुवन नहि चाही, हमरा तऽ बस ई दिअ जे जतऽ जाय, जाहि जोनीमे जाकऽ जन्म ली, महात्मा सबके चरण के दास बनि कऽ अहाँके सेवा करी, अहाँके भक्ति करी, अहाँके गुणगान करी, अहाँके नाम जप करी। भगवान के बहुत स्तुति केलखिन। समय के अभाव छै, ताहि दुआरे संक्षिप्त करैत वृत्रासुर के परम गति देलखिन भगवान। इंद्र के हाथे मारल गेला जरूर, लेकिन वृत्रासुर के नाम अमर भऽ गेलै, कियाकि भगवान से ननाक पृष्ठम न च पारमेष्ठ्यम, नहि स्वर्ग मंगलखिन और नहि चौदह भुवन मंगलखिन। की मंगलखिन? साधु के संग और भजन मंगलखिन। यह जीवन के सबसे पैघ लाभ छै महाराज, एहिसँ पैघ लाभ और कुछ किछु नहि छै। गिरजा संत समागम समन लाभ कछुआन। हे पार्वती जी, साधु संत महात्मा के संग, भगत के संग से पैघ कोनो लाभ एहि जगत में नहीं छै। आगू दिति महारानी के 49 टा बेटा भेलनि, मरुदगण तिनकर कथा। और राजा परीक्षित प्रश्न करै छथिन जे भगवान तऽ पक्षपात करै छथि, भगवान खाली देवते सबके रक्षा करै छथिन, राक्षस के मारै छथिन, से किया मारै छथिन से हम पूछऽ चाहै छी। समप्रिय सुहृद समप्रिय सुहृद ब्रह्मण भूतानां भगवान स्वयं इंद्रस्यार्थे कथम दैत्यान नवधीत विष्णु यथा। भगवान ई दू रंग काज किया करै छथिन? राक्षस के मारि दै छथिन आ देवता के पक्ष लऽ लै छथिन। आ बेटा तऽ दुनू छथिन, देवता दानव दुनू, पक्ष दुनू के लेबाक चाही। कहलखिन यह प्रश्न एक बेर धर्मराज युधिष्ठिर केलखिन राजसु यज्ञ के अवसर पर, जखन भगवान के अग्र पूजा होइत रहनि तो भगवान चेदी नरेश दमघोष के बेटा शिशुपाल के मारि देलखिन। गरियबैत एलनि भगवान के। अब भगवान कहने रहथिन 1 सए गैर तक छूट छ, 1 सए गैर के सेंचुरी के बाद तोहर हम गारंटी नहीं लेबा। जाके शतक लगले तो भगवानों के हेलीकॉप्टर शॉट चलि गेलै, भगवान कंठ काटि देलखिन चक्र सुदर्शन से, और ओकर प्राण भगवाने में विलीन भऽ गेल। ई देखलखिन धर्मराज जे सब दिन पानि पी पी के गरियबैत रहनि तकरा परम गति दऽ देलखिन। ऐसो को उदार जगमाही बिनु सेवा जो द्रवही दिन पर, नहि ओ फूल देलकनि, नहि चानन, नहि अक्षत, नहि प्रसाद, ओ खाली गरियलकनि, तकरा भगवान परम पद दऽ देलखिन। तऽ सोचियौ चानन फूल देवला के की सब भेटतै। ताहि दुआरे अपना मिथिला में भगवान के लोग गारि पड़ै छथिन। अरे राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ लोग बातें काहे गारी, बता द बबुआ लोग बातें काहे गारी, बता द बबुआ। लोग बातें काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ। लोग बातें काहे गारी, बता द बबुआ। लोग बातें काहे गारी, बता द बबुआ। जय जय। तोहरा से पूछू मैं हे धनुष धारी, तोहरा से पूछू मैं ओ धनुष धारी। अहीं से पूछे छी जे अहाँ कते लोग गैर किया दे। तोहरा से पूछू मैं हे धनुष धारी, तोहरा से पूछू मैं वो धनुष धारी। एक भाई गोर का है, एक भाई गोर का है, एक का है कारी, बता दो बबुआ। एक भाई गोर का है, एक का है कारी, बता दो। लोग बदेत का है गारी, बता दो बबुआ। लोग बदेत का है गारी, बता दो बबुआ। एमे गलती अहूँ के कनी खानदान के अहाँके जे लोग गारि दै छथि से अनेरो नहि दै छथि। राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलनी होशियारी। अहाँके बाबूजी के गलती कयल छनि तैं लोग गारि पढ़ै अहाँके। राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलनी होशियारी। एकटा पुरुष पर, एकटा पुरुष पर तीन तीन गो नारी, बता द बबुआ। ओ एकटा पुरुष पर तीन तीन टा नारी, बता द। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। लोग बदेत बदेत काहे गारी, बता द बबुआ। आ देह में देखियो, एतेक बूढ़ भेल छथि अहाँके बाबूजी। ऐ बुढ़बा बाबा के पाकल पाकल दाढ़ी, बुढ़बा बाबा के पाकल पाकल दाढ़ी, ऐ बुढ़बा बाबा के पाकल पाकल दाढ़ी, ऐ बुढ़बा बाबा के पाकल पाकल दाढ़ी। देखै में पातर, देखै में पातर, खाई भर थारी, देखै में पातर खाई भर थारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। लोग बदेत बदेत काहे गारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। बदेत काहे गारी, बता द बबुआ। से बता द बबुआ, से बता द बबुआ, से बता द बबुआ, बता द बबुआ। मिथिलानी सब गैर पढ़ै छथिन भगवान के। ई प्रेम छियनि हुनकर। गोप्य कामाद भयाद कंसो द्वेषा चेद्यादयो निर्बा फर्स्ट बल द्वेषा चैद्यादयो नृपाह। बार बार गोपी सब अनेक प्रकार के बात कहै छथिन भगवान के ने। अहाँ माखन चोर छी, अहाँ चित्त चोर छी, अहाँ मटकी चोर छी, अहाँ ई छी, ई छी, की की नहि कहै छथिन, अहाँ चीर चोर छी। भगवान के नीक लगै छै, भगवान के खराब नहि लगै छै, भगवान के नीक लगै छै। तऽ गोपी सब प्रेम से भगवान के कहै छथिन, उलाहना दै छथिन। मिथिलानी सब प्रेम से गैर पढ़ै छथिन, इहो हिनकर भक्ति छियै। राक्षस सब भगवान के गैर पढ़ै छनि, ओहो भक्तिये छियै। कंस के डर छनि, ओहो भक्तिये छियै। रावण दुश्मनी केलकनि, ओहो भक्तिये छियै। नंद बाबा प्रेम केलखिन, ओहो भक्तिये छियै। तो तुलसी अपने राम को रीझ भजो चाहे खीज, चाहे जनक हुए, लेकिन प्रेम भगवान से हुए तो भगवान जकर जेहन मोन के भावना रही छै, जिनकी रही भावना जैसी प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, तै तरह भगवान सबके उद्धार और कल्याण करै छथिन महाराज। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जय जय श्री राधे। ओहि प्रसंग में भगवान प्रहलाद जी महाराज के चरित्र सुखदेव जी सुनेलखिन राजा परीक्षित के। कश्यप ऋषि के पुत्र भेलखिन हिरण कश्यप हिरण्याक्ष। तऽ जेठका भाय 12 भगवान के हाथे मारल गेला। जखन हिरण्याक्ष के मौत भऽ गेलै तऽ हिरण कश्यप के दुश्मनी भगवान से भऽ गेलनि। 36,000 वर्ष तक एक पैर पर ठाढ़ भऽ के ब्रह्मा जी से वरदान प्राप्त कऽ के न भूमो नाम्बरे मृत्यु न नरेह न मृगेरपि नांतर दिवा बहिरम नक्तमनस्म अन्यस्माद विचायुधे, नहीं दिन में मरी, ने रात में मरी, ने ऊपर मरी, ने नीचा मरी। असंख्य वरदान अपन मांगि लेला। ब्रह्मा जी अहाँके 12 महीना में मौत नहीं हुए, हमर अहाँके बनायल कोनो जीव से मौत नहीं हुए। सबसे भयंकर तऽ इएह रहे, 12 महीना में मौत नहीं, अहाँके द्वारा बनायल कोनो जीव से नहीं, बाहर भीतर तऽ चलियो जेतै महाराज। ई बड़ा कठिन वरदान रहे, ब्रह्मा जी दऽ देलखिन। हिनके पत्नी के नाम कयादू छै। संपूर्ण त्रिभुवन पर शासन भऽ गेलनि। 71 चतुर्युगी तक शासन केलखिन हिरण कश्यप। हिरण कश्यप के शासन काल में 71 बेर चतुर 71 बेर सतयुग बीत गेलै, 71 बेर त्रेता, 71 बेर द्वापर, 71 बेर कलयुग। सोचियो कतेक दिन शासन केलकै हिरण कश्यप। धरती त्राहिमाम त्राहिमाम करल गेलखिन। भगवान के शरण में गेलखिन। भगवान कहलखिन जे दिन हिनका अपन पुत्र से दुश्मनी भऽ जेतनि ताहि दिन हिनकर विनाश भऽ जेतनि। हिनके पुत्र भेलखिन प्रहलाद जी। ब्रह्मण्य शील संपन्न सत्य संधो जितेंद्रिय। महान धर्मात्मा, महान भक्त, परम भक्त भगवान के देवर्षि नारद बाबा हिनका माँ के कोखे में भक्ति दऽ देलखिन, भजन दऽ देलखिन, हरिनाम मंत्र दऽ देलखिन। कयादू जखन नारद जी के आश्रम में रहैत, जखन हिरण्यकश्यप गेल रहथिन तपस्या करै लए, ई गर्भवती रहथिन, तऽ नारद जी देवराज इंद्र से रक्षा कऽ के अपना आश्रम पर रखलखिन। एक साल तक तऽ भजने कीर्तन में रहलखिन, तो बच्चा पर प्रभाव पड़ि गेलै। बच्चा के अहाँ जतऽ रखबै, जे अवस्था में रखबै, जे वातावरण में रखबै, तेहने प्रभाव ओकरा पर पड़ै छै। अभिमन्यु माँ के कोख में रहथिन, हुनका जे दर्द उठनि तऽ अर्जुन हुनका खिस्सा सब सुना कऽ ओहि दर्दके बाँटैके प्रयास करै छलखिन जे बहाना मने मन हटि जेतनि एहि से। आइ सुनियौ ब्रह्मास्त्रके विधि, आइ सुनियौ पवन अस्त्र केना चलायल जाइ छै, केना संधान, केना उपसंहार हेतै, केना ओकर प्रक्षेपण हेतै। आइ सुनियौ चक्रव्यूहके घटना, चक्रव्यूहके निर्माण केना हेतै, चक्रव्यूहके भेदन केना हेतै, चक्रव्यूह से निकलतै केना। तऽ अभिमन्यु सबटा ज्ञान तऽ माँ के पेटे में सीख गेलखिन। वएह चक्रव्यूह में हुनका भीतर प्रवेश तऽ करऽ एलनि, लेकिन जहन बाहर के कथा सुनबऽ लगलखिन तऽ सुभद्रा सुति रहलखिन। सुभद्रा के नींद लागि गेलनि तऽ माय सुतते तऽ बच्चो सुतते, तैं बाहर अबै के रास्ता हुनका नहि बुझल रहनि। आ विचार केलनि जे कहियो पूछि लेबनि पिताजी से, लेकिन टाइमे नहि भेटलनि। आ भगवान से जे कहथिन तऽ भगवान कहथिन काल्हि सिखा देब, परसू सिखा देब, चारम दिन सिखा देब। भगवान तऽ बुझिते छथिन जे एहि माध्यम से अभिमन्यु के मृत्यु हेतै, तऽ भगवान टारैत रहलखिन। तऽ देखियौ माँ के पेट में चक्रव्यूह सीख गेलखिन। आइ लोक कहै छै, हे हमर बच्चा तऽ मोबाइल चलबऽ आबि जाइ छै, ओकरा ओ केना एलै? माय चलबै छै ताहि दुआरे बच्चाके चलबऽ एलै। माय नहि चलेतै तऽ बच्चा चलेनाइ सीख लेतै की? आँय, बूढ़ पुरान सबके जाकऽ पुछियौ तऽ कहता हमरा नहि चलबै, हुनकर माँ नहि चलेलखिन तैँ ओहो नहि चलेलखिन। अहाँ ओहि वातावरणमे छियै, पिता चला रहल छथिन, माँ चला रहल छथिन, अहाँ देखबै सीरियल आ कहबै अहाँके बच्चा हैत बाबाजी, केना हेतै? सम्भव केना छै? अहाँ देखबै अश्लील चीज सब, अश्लील वीडियो देखबै, अश्लील नृत्य देखबै, ढोरबा मंगना के वीडियो देखबै, रामलाल के वीडियो देखबै, आ तखन कहबै हमर बेटा झगड़ा नहि करो, ई केना हेतै से कहू? कॉमेडी वीडियो ढोरबा वाला तहन केना चार्ज करतै? आ ओहि जगह पर रामायण देखियौ, ओहि जगह पर महाभारत देखियौ, कथा सुनियौ। ई कतेक महाराज हितकारक छै, एकर एकर गुण सुनियौ मोबाइल के। अब गुण पर तऽ लोक बड़ ध्यान दै छै। अगर 300 रुपया के डाटा हम डाउनलोड करै छी या 200 रुपया के 1.5 जीबी देतै, आब 2 जीबी से कम नहि दै छै, 200 रुपया अहाँ डाउनलोड कऽ लिअ तऽ भरि महीना कथा सुनैत रहू। आ जिनकर कथा करबैमे 20-20 लाख रुपया खर्च होइ छै, हुनकर कथा 300 टकामे सुनि लेलहुँ, से एक बेर नहि 4 बेर सुनि लेलहुँ, 7 चौके 28, 300 रुपया के कमाल। 300 रुपया के डाटा में 4 बेर भागवत एहि पार से ओहि पार सुनि लेलहुँ। अब सोचियौ कतेक लाभ छै एहिसँ। जे चीज सीखऽ चाहब से सीख सकै छी, एहिके माध्यमसँ अहाँ कमा सकै छी। घरमे खेनाइ बनबै छी, खेनाइ बनबैवला वीडियो दऽ दियौ, अहाँके इनकमिंग चालू भऽ जायत। खेनाइ बना बना कऽ, रील बना बना कऽ लोक सब इनकम के स्रोत भऽ गेल छै लोकके। लेकिन हम किया ध्यान देबै पर, हमरा अहाँके तऽ ढोरबा मङ्गनासँ फुर्सते नहि। आँय, ओ मारि करैत रहै छै बर कनियामे, ओ हमरा अहाँके देखैमे बड्ड नीक लगैए। ओ कहै छै हम नैहर चलि जेबौ, बस भऽ गेलै, ओतनी देखैत देखैत टाइम पास, सबटा डाटा खर्च कऽ लेलहुँ। एहि सबसँ फायदा नहि होयवला छै, एकर सदुपयोग करू। मोबाइल सामान्य चीज नहि छियै महाराज, यद्यपि कलयुग के हथियार छियै, कर्ण पिशाचनी यंत्र छियै, लेकिन एहिसँ हम जे चाहबै नीक चीज से सीख सकै छी घर बैसल। तऽ प्रहलाद जी महाराज सबटा सदज्ञान सीख लेलथि, भक्ति सीख लेलथि, हरि भजन सीख लेलथि, वेद वेदांग सबटा हुनका कंठस्थ भऽ गेलै। जखन पढ़ि के एक दिन एलखिन, 1 साल तक गुरुकुल में रहलखिन, और पिताजी कोरा में लऽ कऽ पुछलखिन, बौआ आज एते दिन पढ़लियै से सबसे बढ़िया की लागल अहाँके? तऽ कहलखिन श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम, स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। हे पिताजी, सबसे बढ़िया भगवान के भक्ति, भगवान के सेवा पूजा, कियाकि भगवान ई मानव शरीर दिलथि, एहि शरीर से उपकार, लोक के हित, लोक के कल्याण, एहि शरीर से ककरो कष्ट नहीं, और इस शरीर से भगवान के भक्ति करी। हे पिताजी, भक्ति 9 प्रकार के, भक्ति के 9 गो शाखा छै, एकटा रास्ता नहीं छै, 9 टा रास्ता छै, जे पसंद वैह से पकड़ लिया आ पहुंचबे भगवाने लग। पहिलुक रास्ता के नाम श्रवण भक्ति, कथा सुनू भगवान के। यदि अहाँके कथे सुने में नीक लगैया तो कथे टा सुनू तैयो भवसागर से पार भऽ जायब, दोसर काज करे के नहीं काज छै। दोसर रास्ता छै कीर्तन भक्ति, यदि अहाँके कीर्तन नीक लगे तो कीर्तने करू करू कराओ। तेसर नंबर छै महाराज श्रवणम कीर्तनम स्मरणम, यदि अहाँके कीर्तन नहीं अहाँके भगवान के याद करे में नीक लगैया तो चलैत फिरैत उठैत बैसैत खाइत पीबैत भगवान के याद करियौ, स्मरण करियौ, ओ भक्ति छियै। पाद सेवनम, जेना नौकर मालिक के सेवा करै छथिन भगवान के स्नान करो, पाद सेवनम, भगवान के चरण के सेवा करू, भजमन राम चरण सुखदाई, वएह से पार घाट उतरि जाओ। अर्चनम, भगवान के सेवा पूजा के जे विधि छै, पंचोपचार छै, दसोपचार छै, षोडशोपचार छै, शतोपचार छै, सहस्रोपचार छै, जतेक विभव है ततेक रंग से भगवान के पूजा करू। जतेक उपलब्ध है घर में वस्तु, ओ वस्तु भगवान के अर्पण करियौन, ओ भक्ति छै। अर्चनम, अर्चा भक्ति। वंदनम, यदि अहाँके स्तोत्र अबैया, वेद मंत्र अबैया, श्लोक अबैया तो भगवान के सुनेबियौन, गीत अबैया सुनेबियौन, गीते गाबि के भगवान के मना लिया। वंदनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, जेना नौकर मालिक के सेवा सांगोपांग करै छथिन तहिना भगवान के सेवा करू। सख्यम, जेना मित्र मित्र सने व्यवहार करै छथिन, की मित्र ठीक से छियै ने, भगवानों से पुछियौन कुशल छै की, गर्मी नहीं ने लगैया, जार नहीं ने होइया, भूख लागल है, पानि नेने आओ, प्रसाद नेने आओ, भोजन नेने आओ, एहि तरह भगवान के आग्रह करियौ। अपने दिल से जानिए पराये दिल का हाल, जखन जखन अपना जे चीज नीक लागे से भगवान से निवेदन करियौ। त्वदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम, हमरा गर्मी लगे भगवानो गर्मी लगे, हमरा भूख लागल है भगवानो को भूख लागल हेतनि, एहि तरह भगवान के। अंतिम छै आत्मनिवेदन, हमर जीवन के जे किछु है सबटा अहाँके। और हे भगवान, पति पत्नी माता पिता पुत्र पौत्र धन संपत्ति सबटा अहीं के छी, अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में। सर्वस्व समर्पण कऽ दियौन भगवान के, हमर सब किछु अहाँके छी, हमर जिंदगी अहाँके छी, चाहे सुख में राखी चाहे दुख में राखी, महलों में राखी चाहे झोपड़ी में वास दे, धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रही। एहि तरह महाराज ई उपदेश केलखिन। हिरण कश्यप के बड़ा कष्ट भेलनि, हमर बेटा के लगे देवता सब सेटिंग कऽ के देवता बनबऽ चाहे, हम तऽ अपन बेटा के राक्षस बनबऽ चाहे छी, ई लगे घुसपैठिया सब हमरा गुरुकुल में आबि गेल। चंडा अमर के बजेलखिन, चंड और अमर के नाम के दूटा टीचर, शुक्राचार्य के बेटा। वो कहलखिन सरकार न मत प्रणीतम न पर प्रणीतम सुतो बदत्ये स्तवेंद्र शत्रु, इने हमर पढ़ायल अहाँके कहलथि नहीं दोसर के पढ़ायल, आश्रम में तऽ वरुण पास बान्हल छै, कियो देवता प्रवेश नहीं कऽ सकैया। एकर अर्थ छै अहाँके बेटा मायके पेटे से सीख के आयल है, ई तऽ हमरो सबके प्रवचन दैत रहैया आश्रम में, हम पढ़बै छियै राजनीति शास्त्र, हमरा पढ़ा दैया भक्ति शास्त्र। एकर तऽ विचित्रे कहानी छै महाराज। एक बेर और चांस दियौ, लऽ गेलखिन महाराज, एहि बेर तऽ पूरा आश्रमे के सबके लगलखिन बाबाजी बनबऽ। गुरुजी गेलखिन बाजार से सब्जी आने के लेल, तऽ सब चेला सबके बैसा के जतेक राक्षस के धिया पुता रहे, कहलखिन सुनो, ये जीवन बिना है भक्ति के लिए, भजन के लिए। कौमार आचरित प्राज्ञो धर्मान भागवतान इह। भक्ति भजन बचपने से लोग करे और भगवान के प्रसन्न करे के सबसे सुगम तरीका यह है, न दानम न तपोचे ज्ञान शौचम न व्रतानि च। अहाँ कहबै हम बड बड हम पवित्र से रहै छी तैयो भगवान प्रसन्न नहीं हेता, 32 बेर नहाय छी तैयो भगवान प्रसन्न नहीं हेता, हम बड व्रत करै छी तैयो प्रसन्न नहीं हेता, हम बड दान करै छी तैयो प्रसन्न नहीं हेता, न दानम न तपो, बड तपस्या करै छी तैयो प्रसन्न नहीं हेता। भगवान कथी से प्रसन्न होइ छथिन? प्रियते मलया भक्त्या हरि अन्यद विडंबन। भगवान प्रेम से प्रसन्न होइ छथिन, भगवान से प्रेम करियौन प्रेम। आ प्रेम कतऽसँ अनबै? तऽ कहलखिन जेना माय बेटासँ प्रेम करै छै तहिना, जेना पति पत्नीसँ प्रेम करै छथिन, पत्नी पतिसँ प्रेम करै छथिन तहिना, जेना मालिक नौकरसँ, नौकर मालिकसँ, जेना गुरु चेलासँ, चेला गुरुसँ, तहिना प्रेम करियौ। कोनो अलगसँ प्रेम अनैके काज नहि छै महाराज। ई बस एतनी बुझि जइयौ जे हमरा घरमे एकटा पाहुन बैसल छै। आ पाहुन गाम पर रहै छथिन तऽ लोक केना एकदम सिस्टममे चलै छै, नहि जोरसँ बाजब, नहि हुलुक बुलुक करब, नीक नुकुत बनायब, जे बनायब से पहिले पाहुन लेल बनायब, जे करब से पहिले पाहुनके देबै। तऽ बस एतनी सोचि लियौ अहाँ, नहि तऽ बुझियौ बेटे छियै तऽ घरमे बैसल। माय जे कोनो चीज करैए तऽ पहिले बेटाके देबो, कनि देखी तऽ तरुआ केहन सुन्दर भेलै, देखी तऽ कनि सब्जी टेस्ट कऽ के केहन छै। तऽ बुझियौ भगवान बेटे छिया। गुरुजी जे कोनो चीज अनै छथि तऽ चेलाके पूछै छथिन, तऽ बुझियौ चेले छथि घरमे बैसल, नहि तऽ बुझियौ पति छथि घरमे बैसल। भगवानके जे मानि लियौ, त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, नहि तऽ बुझियौ हमर माय बाप छिया। जे मानबनि से मानि लिअ। राक्षस तऽ दुश्मन मानि लेलकनि तैयो उद्धार भऽ गेलै। हम अहाँ किछु मानिते नहि छियनि, हमरा अहाँके तऽ मांगैए से नहि फुर्सत है तऽ मानबनि की? हमरा सबके तऽ अपने से फुर्सत नहि है। दिन राति लिस्ट पर लिस्ट, डिमांड पर डिमांड। एकटा दीप जरेलहुँ, एकटा अगरबत्ती 10 टकी कतहुसँ आनलहुँ, सस्तुआ वाला केरा आनि लेलहुँ, सबसँ सस्ता चीनी आ ओ देलियनि, आ डिमांड पर डिमांड। ओहि एक रत्ती चीनी के नाम पर में कएटा फ्लैट लोग बुक करा लै छनि भगवान से। भगवानो कहै छथिन ई भगत है कि ट्रांजेक्शन फील्डर है, क्या है ई ई की छी पता नहीं, मार्केटिंग इंजीनियर छी कि मार्केटिंग मैनेजर छी, पता नहीं की ट्रांजेक्शन करै लए हमरा से। ई सट्टा बात छी एक नंबर के। हम अहाँ दऽ रहल छियनि किछु नहि, हम मांगि रहल छियनि ढाकी के ढाकी। तऽ ताहि दुआरे भगवान अपन भक्ति नहि दै छथिन। तऽ प्रहलाद जी भगवान से किछु नहि मांगै छथिन। हे दानव वंश के बच्चा, हरि भक्ति करू, यह उद्धार करत अहाँके। सबके कीर्तन सिखा देलखिन महाराज। ओ जे कीर्तन के चस्का लगलै, सबटा बच्चा झूम झूम के प्रेम से कीर्तन करे लगले महाराज। भक्ति सिखा देलखिन। ई कानो कान खबर गेलै सेनापति के जे पूरा लसेट धऽ लेलको कोरोना बीमारी जकाँ, सबके एक दिस से कीर्तनिया बना देलखिन। सेनापति दौड़ के जाके महाराज महाराज के सूचना देलखिन। महाराज के क्रोध एलनि, दौड़ के एलखिन, महाराज बंदी बना लेलखिन। सबके तऽ कीर्तन के लसेट देलकै, महाराज के किया नहि देलकनि? महाराज के बॉल फ्यूज कऽ गेल छलै। तार शॉर्ट कऽ जाइ छै तऽ लाइन करेंट थोड़े दौड़ै छै महाराज। जकर सबके तार एकदम ठीक रहे, फ्यूज ठीक रहे, तकरा मे तऽ धेलकै, लेकिन जकर बॉल फ्यूज कऽ गेलै तकरा करेंट केना धरतै महाराज? हिरण कश्यप बंदी बना कऽ प्रहलाद के नाना तरहक कष्ट देलखिन। साँप से डसबेलखिन, जहर पियलखिन, होलिका आगि मे लऽ कऽ बैस गेलै, खोले तेल के कड़ाह में दऽ देलखिन। एहि बच्चा से बढ़िया निर्वंशे रही, बच्चा लऽ कऽ की है? समुद्र में फेंकवा देल गेलनि, पहाड़ पर फेंकवायल गेलनि, हाथी से कुचलबायल गेलनि, संपूर्ण देह में कांट भाला भोकबायल गेलनि, लेकिन प्रहलाद जी के किछु नहीं भेलनि। जाको राखे साइया मार सके न को, बालन बाका कर सके जो जग बैरी हो। प्रहलाद जी के किछु नहीं भेलनि भगवान कृपा से। बंदी बना के सभा में खंभा में बांधि देलखिन। हे दुर्विनीत मंदात्मन कुल भेद कराधमा, तुमर कुल के नष्ट करे वाला कुल कलंकी जन्म लला, तू नाक के कटा लेना। प्रहलाद जी कहलखिन पिताजी नाक रहे कहिया जे नाक कटल अहाँके से हमरा कहू। नाक ककर बचै छै महाराज? इज्जत कहै छै ने लोग, नाक कटि गेल। नाक तऽ तखने कटि गेल जखन माँ के पेट में अहाँ सौगंध खेने रही जे इस जगत में जायब तऽ भजन करब, कीर्तन करब, साधु के संग करब, भगवान के कोबला के भगवान से प्रार्थना केने तखने भगवान जन्म देलनि। डेग डेग पर अहाँके नाम लेब हम। कतेक डेग पर लोग नाम लै छै, कनि विचार करो लोग। इज्जत तऽ तखने नष्ट भऽ गेल, नाक तऽ तखने कटि गेल जखन भगवान के वादा पूरा नहीं केलिए। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, लेकिन वादा नष्ट भऽ गेल, सिद्धांत नष्ट भऽ गेल, शपथ नष्ट भऽ गेल, तखने नाक कटि गेल। एतऽ नाक अछि कतऽ देखाओ तऽ कनि, अगर नाक बचल छै? नाक ओकरे बचल रहते महाराज जे भक्ति मार्ग पर चलत, भगवान के भक्ति करते हैं, ओकर नाक बचल रहते, नहीं तो नाक चलि जेते महाराज। ताहि दुआरे नाक बचाओ कम से कम। नागमणि इज्जत बचाओ। शपथ खा के आयल छी माँ के कोख से, भगवान के भजन करू। प्रहलाद जी के मारे ले दौड़ गेलखिन। जे भगवान के बल पर में तू कूद रहल छा, क्वासो यदि स सर्वत्र कस्मात् स्तंभेन दृश्यते, तेरा भगवान कहाँ है? कहलखिन हमर भगवान कतऽ नहीं छथि से हमरा कहू, कोन एहन जगह छै पिताजी जगत में जतऽ हमर भगवान छै? हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट हो ही मैं जान। अहाँ लगमे प्रेम नहि अइ ताहि दुआरे अहाँ नहि देखै छियनि, हम तऽ सर्वत्र देख रहल छियनि, अहूँमे हमर भगवान देखा रहल छथि। अहाँके हाथमे जे तलवार अइ तहूमे भगवान छथिन, जे खम्भामे बन्हने छी ओहोमे भगवान छथि, जे डोरीसँ बन्हने छी डोरियोमे भगवान छथि। कि क्रोध एलै महाराज, जाकऽ दौड़ कऽ मारलकै भयंकर तलवार ओहि खम्भा पर। भगवान नरसिंह रूप धारण कऽ के प्रकट भऽ गेलखिन। बोले प्रेम से नरसिंह भगवान की जय हो। और खेल खेल में ब्रह्मा जी के वरदान के सिद्ध करे, इतने दिन में मरी ने रात में, तैं भगवान गोधूली बेला में एलखिन। साँझ में एकटा बेर होइ छै गोधूली, नहीं ऊपर ने नीचा, जांग पर मार, जांग पर भगवान मारलखिन, ने भीतर ने बाहर, देहली पर। तैं देलखिन नरसिंह पुराण में चौखट पर में नहीं बैसी। अपना सब एहिठमा चौखट के पूजा होइ छै, जुड़ शीतल में लोग बड़ी भात चौखटो पर में दै छै, दुनू कोन पर में। आब तऽ चौखटे पार भऽ गेलै, टाइल्स के जमाना आयल, चौखट चलि गेल। आब अहाँ कतऽ देबनि बड़ी भात? चौखट के पूजा होइ छलै। चौखट पर में नरसिंह भगवान देहली पर बैस के भगवान छाती के चीर देलखिन, अस्त्र से नहीं शस्त्र से, तऽ नह लऽ के चीर देलखिन। नहीं दिन में मरी ने रात में तकरो सिद्ध कऽ देलखिन, नहीं देवता से दानव से, तैं भगवान 50-50 बनि गेलखिन। नर सिंह, नर नीचा सिंह ऊपर। ब्रह्मा जी के बनायल 12 महीना में मौत नहीं हुए, तैं हिनका मारे के लेल मलमास बना के भगवान एलखिन। ई 13 मास छियै, अधिक मास एकरा कहल जाइ छै, पुरुषोत्तम मास कहल जाइ छै। ई 12 महीना में लागू नहीं छै। अगिला साल मलेमास आबि रहल है। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। आ जय महीना में सबसे बेसी पाप नष्ट होइ छै ओकर नाम छै मलमास। तो 12 महीना में जहां भजन करबे से एके महीना में पुण्य प्राप्त भऽ जाता। तैं देवता सब भगवान से कहै छथिन जे हमरा हमर भाग्य नहि जे मनुष्य बनि के जायब तऽ कम से कम मलेमास में जाय दिया धरती पर। तैं खूब भजन करी, खूब पुण्य करी, खूब दान करी, खूब भक्ति करी मलेमास में। अब जे महीना में उपनयन बियाह नहि हेतै से मास गड़बड़ भऽ गेलै। कार्तिक में नहि छै तऽ कार्तिक गड़बड़ भऽ गेलै, आश्विन में नहि छै तऽ आश्विन गड़बड़ भऽ गेलै। जे मास में खूब धमगीजर हेतै, डीजे साउंड बजतै, सएह मास बढ़िया। तऽ मलेमास सामान्य नहि छथिन। लोक सब पूजा पाठ छोड़ि दै छथिन जे देवता सब पर आ गेलखुन। तऽ देवता अनंत छथिन यौ। अहाँके आंगन में 4टा भगवानक पूजा हेतनि, 4 गोटे बैसले मरबा पर भगवानक पूजा करै लए, चारू ठाम सूर्यादि पंचदेवता के आवाहन हेतनि कि नहि हेतनि? चारू ठाम इंद्रादि 10 दिक के पूजा हेतनि कि नहि? ओ क्या कहते, एक ठाम तऽ एबे केलखिन तऽ दोसर ठाम केना हेथिन? देवता अनंत छथिन। तैं अहाँके घर से देवता नहि पड़ेता। मलेमास से तऽ राजगीर चलि गेल, कोन छोड़ि दही पूजा पाठ। लोक सब अपना सब एहिठमा पूजा पाठ छोड़े लए मारि करैत रहै छै। कोन एहन हेतै पूजा छुटि जेतै? किछु होइते मनबैत रहै छै लोक। मलेमास आयत तऽ कह जे देवता सब परा गेल। कोन एहन अहाँके देवता छथि जे परा जाइ छै? ई देवता सबके डोरी से बान्हि कऽ राखू। तऽ भगवान सबटा वचन के सत्य कऽ देलखिन। अपन शरीर भगवान अपने से बना कऽ अनलथि हेँ, ब्रह्मा के बनायल नहि छियनि। हिरण्य कश्यप के भगवान उद्धार कऽ देलखिन। प्रहलाद जी के राजगद्दी पर बैसेलखिन। प्रहलाद जी कहलखिन हम गद्दी पर नहि बैसब। देखलियै गद्दी पर बैसे वाला के केहन मोन भऽ गेलै। भगवान कहलखिन आब एहि पर हम बैस गेलियै, आब ई पवित्र भऽ गेलै। हे प्रहलाद मांगू की ले? प्रहलाद जी कहलखिन यदि राशीष में कामान वरांस्तम वर दर्शभ, यदि हमरा देबऽ चाहै छी तऽ एकटा वरदान दिअ जे जीवन में कहियो हम अहाँसँ मांगी नहि किछु, हमरा मांगेके मोने नहि हुए। भगवान कहलखिन अहाँ धन्य छी, अहाँ सनक भक्त जे वंश में जन्म लै छै, कुलम पवित्रम जननी कृतार्था, ओ जननी पवित्र भऽ जाइ छै तऽ कुल पवित्र भऽ जाइए। अहाँ चिंता नहि करब पिताके मृत्यु के। प्रहलाद जी कहलखिन हमर पिताजी हमरा कष्ट देलथि, हुनकर दंड हुनका भोग नहि करऽ पड़े। भगवान कहलखिन त्रि सप्तवी पिता पूत पितृ भी सहते नघ, जे वंश में आसनक बच्चा जन्म लेथिन ओहि वंश के 21 पीढ़ी पितर भगवान कहै छथिन हमर धाम के प्राप्ति करत। देखियौ विमान पर बैस के जा रहल छथि अहाँके पिताजी, आ विमान पर बैस के हिरण्यकश्यप भगवान के धाम चलि गेलखिन। हिनका तऽ श्राप लागल रहनि, सनकादिक ऋषि जय और विजय नाम के द्वारपाल के जे श्राप देने रहथिन, जाहिके कारण हिरण्यकश्यप हिरण्याक्ष तऽ भगवान एहि बेर दुनू गोटे के उद्धार कऽ देलखिन। प्रहलाद जी महाराज बड़ा पवित्रता पूर्वक राज्य के संचालन केलथि और हिनका राज्य में कखनो महाराज पाप नहि होइ छै, सदैव धर्मे धर्म होइ छै। आजुक कथा के देव विश्राम दै छियनि। सब गोटे आरती करैत भगवान के कीर्तन करैत प्रसाद लैत प्रस्थान करब। काल्हि भगवान के बधैया छियनि, जन्म उत्सव छियनि भगवान के, खूब धूमधाम से भगवान के बधैया उत्सव मनायब, खूब फुक्का सब लऽ के, चॉकलेट बिस्कुट सब लऽ के, हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की। तऽ से असगरे असगरे नहि, सब अहूँ सब किछु किछु लऽ के एबै अपना अपना घर से, चॉकलेट बिस्कुट सब लऽ के खूब लुटेबै सब गोटे प्रेम से, सब गोटे बधैया मनायब। प्रयास करब नीक नीक वस्त्र पहिर के, जे पेटी में हेतै सैंत के राखल ट्रंक में, तकरा निकालि के खोलि के पहिर के सब गोटे नव वस्त्र धारण कऽ के गोप ग्वाल बाल गोपी सब बनि के भगवान के जन्म उत्सव में बोल प्रेम से वृंदावन वन बिहारी लाल की जय। हरि नाम का प्याला प्याला हरे राम की हाला हाला, हरि नाम का प्याला प्याला हरे कृष्ण की हाला, ऐसी हाला पी पी करके चला चले मतवाला, ऐसी हाला पी करके चला चली मतवाला, ऐसी हाला पी पी करके चला चले मतवाला, ऐसी हाला पी पी करके चला चले मतवाला, ओ हरि नाम का प्याला हाला, हरे कृष्ण की हाला, हाला, हरि नाम का प्याला प्याला हरे कृष्ण की हाला, हाला, ऐसी हाला पी पी करके चला चले मतवाला, ऐसी हाला पी पी करके चला चले मतवाला। हरि बोल। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम राम। आरती कुंज बिहारी की से गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की से गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की से गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज कुंज बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की। गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर वाला, बजावे मुरली मधुर वाला, श्रवण में कुंडल झलकाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, नंद के आनंद नंद लाला, आरती कुंज बिहारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी। गगन सम अंग कांति काली, गगन सम अंग कांति काली, राधिका चमक रही आली, राधिका चमक रही आली, लतन में ठाढ़े बनमाली, जतन में थारे बनमाली, त्वां पूजयामि जगदे स्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाणो परमेश्वर, गृहाणो परमेश्वरी। ओम समंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांगसायुध सवाहन सपरिवार भगवती श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय। हे शिव शंकर भवानी शंकर, हे शिव शंकर भवानी शंकर, पार्वती पति तब शरणम, पार्वती पति तब शरणम। ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे शिव शंकर भवानी शंकर, हे शिव शंकर भवानी शंकर, उमा महेश्वर तब शरणम। हे वृषध्वज हे धर्म ध्वज, नमामि शंकर तब शरणम। ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय। हे जगदीश्वर पिणाक पानी, हे जगदीश्वर पिणाक पानी, त्रिनेत्र सदा शिव तब शरणम, त्रिनेत्र सदा। हे शशि शेखर, हे शशि शेखर शंभु शिवा प्रिय, शिव गंगाधर तब शरणम। ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय। त्रिशूल पाणी सोम शिवा प्रिय, कपद सा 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 साद, सोम शिवा प्रिय, शिव गंगाधर तम शरणम। हे हे मृत्युंजय पशुपति शंकर, हे मृत्युंजय पशुपति शंकर, भुजंग भूषण तब शरणम, भुजंग कभू तब शरणम। ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय, ओम। हे अविनाशी कैलाश वासी, हे अविनाशी कैलाश पार्वती पति तब शरणम, पार्वती पति तब शरणम। ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम।